श्री सद्गुरु चरण कमलेभ्यो नमः। स्वस्ति श्रीमन्महागणाधिपतये नमः। ओम हंस भगवान समारंभां श्री निम्बार्क भगवान मध्यमां अस्मदाचार्य पर्यन्तां वंदे श्री गुरु परंपरा। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। यत् पाद पंकज पराग निषेव तृप्ता योग प्रभाव विदुताखिल कर्म बंधा स्वयं चरन्ति मुनयोऽपि न नह्यमाना तस्येच्छया च बत वपुषा कुत एव बन्धः। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणेताय च जगद्दिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त श्री राधाकांत नमोस्तुते। श्री राधा मेरी मातु है, पिता मेरो घनश्याम, इन दो के चरणन में कोटि कोटि प्रणाम। भक्त भक्त भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए नासै विघ्न अनेक। उलंग सिंधो सलिलम सलीलम यह शोक वहणी जनकात्मजाया आदाय तेनैव ददाह लंकां नमामि प्राञ्जलिराञ्जनेयम्। वन्दे बोधमयं नित्यं गुरुं शङ्कररूपिणम् यमाश्रितो हि चन्द्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वन्दते। सिय राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जोग पानी। धर्म प्रोजित कैतवोत्र परमो निर्मत्सराणां सतां वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवदम् तापत्रयोन्मूलनम्। श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परैरीश्वरः सद्यो हृद्यवरुध्यते क्रतुभिः शुश्रूषुभिस्तच्छमा। यश्वानुभावमखिल श्रुतिसारमेक मध्यात्मदीपमतीति तृषतां तमोन्धम् संसारिणां करुणयाः पुराणगुह्यं तं व्याससूनुमुपयामि गुरुं मुनीनाम्। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। जय राधे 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 राधे, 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 राधे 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 राधे, जय जय राधे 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 राधे। परम धन राधे, जीवन धन राधे, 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 राधे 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 राधे, जय राधे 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 राधे, जय राधे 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 राधे। मोहन की प्यारी राधे, संतों की प्यारी राधे, मोहन की प्यारी राधे, संतों की प्यारी राधे, मोहन की प्यारी राधे, संतों की प्यारी राधे, मोहन मोहन की प्यारी राधे, संतों की प्यारी राधे, न्यारी न्यारी राधे, ओ प्यारी प्यारी राधे, ओ न्यारी न्यारी राधे, ओ प्यारी प्यारी राधे, ओ न्यारी न्यारी राधे, ओ प्यारी प्यारी राधे, ओ न्यारी न्यारी राधे, ओ प्यारी प्यारी राधे। हमारी प्यारी राधे राधे राधे, हमारी प्यारी राधे राधे राधे, हमारी प्यारी राधे राधे राधे, हमारी प्यारी राधे राधे राधे। जय जय हरि बोल। परम धन राधे, जीवन धन राधे, परम धन राधे, जीवन धन राधे, धन राधे, जीवन धन राधे, परम धन राधे, जीवन धन राधे, धन धन राधे, परम धन राधे, धन धन राधे, मोहन धन राधे, रतन धन राधे, मोहन धन राधे, रतन धन राधे, धन धन राधे, राधे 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 राधे, राधे राधे राधे। कोटिशः दंडवत प्रणाम करैत परमाराध्य श्री श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल में बारंबार वंदन करें। भागवत भगवान, समस्त संत जन सब गोटे के बारंबार व्यासपीठ से वंदन करे। श्रीमद् भागवत कथा सप्ताह ज्ञान यज्ञ के आइ सप्तम दिवस में सब गोटे प्रवेश कर रहल छी। विश्राम दिवस में परम सौभाग्य के विषय हमर सबके गार्जियन, हमर सबके मौसा जी श्री प्रेमचंद्र झा जी सेहो एतेक व्यस्तता रहे आइ उपस्थित भेलखिन हँ बम्बई से और फिर एतऽ से पुनः वापस कुंभ में जाय पड़तै। सब गोटे अभिनंदन करैत, समझ सब गार्जियने बैसल छी, सब गोटे के दंडवत प्रणाम करैत सुखदेव भगवान कहै छथिन जे ईश्वराणाम वचः सत्यम तथैवाचरितम क्वचित येषां यत स्ववचो युक्तम बुद्धिमान तत्समाचरेत। भगवान जतेक लीला करै छथिन ओ लीला अत्यंत अद्भुत छै ओ भगवाने टा कऽ सकै छै। ई सबके सामर्थ्य नहि छै। समर्थ के दुख नाही गोसाई, रवि पावक सुर सरिकी नाही। सब नहीं कर सके। रिटर्निंग कम करो, इको बेसी रिटर्न। भगवान ईश्वर छियै। उदाहरण दै छथिन जेना महादेव समुद्र मंथन से उत्पन्न भेल विष के ग्रहण कऽ लेलखिन। अभी ओ लीला छियै, ओकरा अनुकरण नहि कऽ सकै छै। भगवान जे महारास लीला करै छै तो भगवाने टा कऽ सकै छै, दोसर केओ नहि कऽ सकैए। तऽ कहलखिन रास के कऽ सकै छथि? कहलखिन जे कालिया नाग के फण पर नृत्य कऽ सकै छथि वएह रास कऽ सकै छथि। रास मानवी लीला नहि छियै, ई जगदीश के दिव्याति दिव्य लीला छियै, ई सब नहि कऽ सकैए। यत पाद पंकज पराग निषेव तृप्ताः। किछु मूर्ख व्यक्ति एकरा मानवी लीला बुझि कऽ एकर आलोचना करै छथिन। भगवान के निंदा व्यक्ति के नरक में लऽ कऽ चलि जाइ छै। जाहि सभा में भगवान के निंदा, संत के निंदा, भगवान के नाम के निंदा होइन, ओतऽ विरोध कऽ के ओतऽ से निकलि जेबाक चाही, ओतऽ बैसबाक नहि चाही ओहि सभा में, कियाकि महाअपराध छै। हरिहर निंदा सुनै जे काना, हो ही पाप गौघात समान। गौ हत्या के समान पाप छै। सुखदेव भगवान कहै छथिन, हे परीक्षित, जिनकर चरण कमल के रज के प्राप्त करै लए ब्रह्मादिक वयोवृद्ध देवता सब लालयित रहै छथि आ ई सब देखै छथिन वृंदावन में, गोपी सब अपना आँखि से देखै छथिन जे ब्रह्मा जी एलखिन, पैर पर खसि पड़लखिन, महादेव एलखिन चरण रज प्राप्त करे के लेल। जे महादेव अखिल जगत के जगत गुरु छिया, जे कामदेव के भस्म कऽ देलखिन, ओ महादेव भगवान के जखन रास लीला होबऽ लगलनि, हरेक लीला में महादेव पहुंचे छथिन, लेकिन रास जखन हेबऽ लगलै तऽ छटपटाहट भऽ गेलनि मन जे आन लीला में तऽ पुरुष प्रवेश छै, लेकिन रास लीला में पुरुष के प्रवेश नहि छै। पार्वती मैया के जाइत देखलखिन भोला बाबा, कहलखिन हमहूँ जायब। त्रिलोचना गोपी रूप धारण कऽ के पहुंच गेलखिन, गोपी बनि के महादेव पहुंच गेलखिन। अखनो संपूर्ण विश्व में भले भोला बाबा के जटा जूट भस्म त्रिपुंड सर्पमाला मुंडमाला आग धतूर पहिरायल जाइ छनि, लेकिन एकमात्र वृंदावन धाम जतऽ भूत भावन भोला बाबा गोपी रूप धारण कऽ के नथिया झुमका काजर टिकली लगेने भगवान के सेवा कऽ रहल छथिन। गोपेश्वर महादेव गोपी रूप बनि के भगवान के सेवा कऽ रहल छथिन। योग प्रभाव विदुताखिल कर्म बंधा, जिनकर योग भेला के बाद व्यक्ति कर्म बंधन से मुक्त भऽ जाइ छै। विचारशील प्राणी पर विचार करैत रहै छथिन हरदम। विचारशील प्राणी विचार करै छथि, स्वयं चरन्ति मुनियोऽपि न नह्यमाना। तश्चेच्छया तव पुसः कुत एव बंध। जे भक्त सदैव भगवान के चिंतन करै छथिन, कथी के चिंतन? कहलखिन चारिटा चीज चिंतन करे वाला छै। नाम, भगवान के जे नाम छनि, भगवान के जे रूप छनि, भगवान के जे लीला जतेक भेलनि, भगवान के जे लीला कथा छनि, और भगवान के धाम। वैष्णव जन ई चारिटा तत्व के हरदम चिंतन करैत रहै छथि, नाम रूप लीला धाम। भगवान के सेवा पूजा से बेसी, सबसे बेसी फायदा छै नाम जप में। कोनो भी अहाँके जे इष्ट छथि हुनकर नाम जप में बड़ फायदा छै। गोस्वामी बाबा बड़ा सुंदर बात कहि गेल छथिन, सुमिरिये नाम रूप बिनु देखे, सुमिरिये राम रूप गुण सुमिरिये नाम रूप बिनु देखे, सुमिरिये राम रूप देखे, आवत हृदय स्नेह विशेष, आवत हृदय स्नेह विशेष, सुमरिय नाम रूप बिनु देखे, सुमरिय नाम रूप बिनु देखे, आवत हृदय स्नेह विशेष, आवत हृदय स्नेह विशेष। कौशल्या मैया के घर में भगवान एक बेर जन्म लेलखिन, यशोदा मैया के घर में एक बेर, लेकिन जे नाम जापक संत छथिन, भक्त छथिन, जे नित्य निरंतर नाम जप करैत रहै छथिन, भगवान के कीर्तन करैत रहै छथिन, चलैत उठैत बैसैत खाइत पीबैत हरेक क्रियाकलाप करैत, गाड़िए पर छी तऽ अपन भगवान के नाम लऽ रहल छी, खेत में काजे कर रहल छी तऽ अपन नाम लऽ रहल छी, नौकरी करू, धंधा करू, घरक काज करू, कोनो भी काज करू, नाम लैत रहू। कहलखिन हुनका जिहवा पर भगवान 24 घंटा अवतार लेनहिए रहै छथिन। कौशल्या मैया घर में एक बेर प्रकट भेलखिन, लेकिन जेना अहाँ कहलियै सीताराम, तऽ जिहवा पर सीताराम जी प्रकट भऽ गेलै, जन्म लऽ लेलखिन। राधे श्याम तऽ राधे श्याम प्रकट भऽ गेलखिन अंतःकरण में। तो सुमिरी नाम रूप बिनु देखे, अहाँ रूप नहि देखलियनि अखन, केवल हुनकर नाम लेलियनि। जेना अहाँके हम नाम लेब तऽ अहाँके नाम लैत रही, अहाँके स्वरूप हमरा हृदय में आबि जेतै कि नहि? बिना रूप एने नाम हेतै? कतेक खासियत छै, मंदिर जाय पड़त तखन जाके बाबा के दर्शन हैत। आ एते कहलियै भैरव बाबा तऽ भैरव बाबा हृदय में नक्शा आबि गेलै, पूरा फोटो आबि गेलै हृदय। तैं कलयुग केवल नाम आधारा, सुमिरी सुमिरी नर उतरही पारा। भगवान के नाम जप के सबसे उत्तम एहि दुआरे कहलखिन है जे नाम लैत देरी भगवान आबि जाइ छथिन। भागवत के एकादश स्कंद में भगवान उद्धव जी से कहै छथिन जे हमर नित्य निरंतर नाम लैत रहै छथि हुनकर पाछू पाछू हम चलै छी। उद्धव जी कहलखिन आगू आगू किया नहि चलै छी, एहिमे पाछू चलै के कोन काज छै? भगवान कहलखिन आगू मे ओते फायदा नहि छै, पाछू चले में ही फायदा की छै। जे नाम जप करैत रहै छथिन ओ एते पवित्र भऽ जाइ छथिन, हुनकर चरण के धूल जे उड़ैत रहै छै ओ जे देह पर पड़ि जाइए हमरा तऽ हम पवित्र भऽ जाइ छी, भगवान कहै छथिन। अइयो से पैघ बात हेतै? ई भागवत में लिखल बात छै, व्यास जी कहै छथिन नाम जापक के पाछू पाछू भगवान सदैव चलैत रहै छथिन। जेना गैया के पीछा चरवाहा चलैत रहै छथिन, भगवान से पैघ गौचारण करे वाला के? भगवान तो गोपाल जी छे। भगवान सदैव जे राधा रानी के नाम, जे जानकी जी के नाम ले चलैत रहै छथिन, हुनकर पाछू पाछू भगवान चलैत रहै छथिन। हुनकर चरण धूल के भगवान अपना चरण से लगबै छथिन। देखियो दुर्यो वह कुंज कुटीर में बैठो पलोटत राधिका पान। भगवान अपना हाथ से राधा रानी के चरण के महावर करै छथिन, चरण छुबै छथिन, चरण सेवा करै छथिन भगवान। राम जी के सो जानकी जी के चरण छुबऽ पड़लनि। परम्परे छै मिथिला के, मंत्र छै ओम सरस्वती प्रे मंत्र छै विवाह काल में, ओम आरोहे ममस्मान इति मंत्र छै। लावा छिड़ियला के बाद जखन अग्नि में 3 बेर लावा देल जाइ छै, ओहिके बाद गृहणामि तेसो भगत्वाय हस्तम मया, हस्त मिलाप छै हाथ पकड़ के, और तकर बाद वह आरोहे ममस्मान इति मंत्र सरस्वती प्रेदमसी, 3 दूटा मंत्र छै जे बर कनिया के पैर पकड़ के पाथर पर रखबै छथिन। ओतऽ ई नहि छै जे कनिया अपने अपने पैर दऽ देथुन ओहि पर, बर पैर पकड़ के पाथर पर में रामो जी के छुबऽ पड़लै, छुने बिना कल्याण नहि, शरणागत तऽ हेबैये पड़त भाई। राधा रानी के शरणागत भऽ गेलखिन। तऽ विक्रीडितम ब्रजवधूभिरिदं च विष्णो श्रद्धान्वितोऽनुशृणुयादत वर्णेद्यः। जे कियो ब्रजवधू, ब्रजवधू मने गोपी, गोपी के जे कथा के सुनै छथि, रासलीला के कथा के, हुनकर हृदय के सब रोग समाप्त भऽ जाइ छै। सब रोग मतलब सबसे भयंकर रोग छै भव रोग, भव रोग समाप्त भऽ जाइ छै। भक्तिम पराम भगवती प्रतिलभ्य कामम, भक्ति के प्राप्ति भऽ जाइ छै। बिना भगत का आश्रय लेने बिना जीव के भक्ति प्राप्त नहीं भऽ सकै। भगवान कहै छथिन मैया मन एव मनुष्यानाम कारणम बंध मोक्षयो, देवहूति मैया से ई मने बंधन के कारण छियै और मने उद्धार के कारण छियै। मोने से सब काज हेतै। लोग कहै छै चलू ने मंदिर, नहीं मोन है, आ जाके मोन हेतै तऽ जाय जाय के इच्छा भऽ रहल है, मोन भऽ रहल है। हरेक क्रियाकलाप मन से होइ छै। तऽ जाहि दिन भगवान के अपना मन मंदिर में लोक बैसा लै छनि तऽ भगवान ओहि मन के कृतार्थ कऽ दै छथिन। तैं भगवान के एकटा नाम छियनि मनमोहन। भगवान कहै छथिन फूल बेलपत्र दीप तुलसी भले देल नहि हुए तऽ नहि कोनो बात छै, मन दऽ दिअ हमरा, अपन मोन दऽ दिअ जे हम ठाकुर जी के छियनि, ठाकुर जी हमर छै। ई जे जीव अपन मन भगवान के दऽ दै छथिन, भगवान संतुष्ट भऽ जाइ छथिन। भगवान के अनेक लीला कथा, गोपी से दिन राति भगवाने के चर्चा करैत रहै छथिन। उत्सवम शरणरुचापि दृषिणाम उन्नयन कुरजश्रुति छोड़ितस्रक। भगवान गैया चरबै लए जाइ छै, बंसी बजबैत अबैत रहै छै, ग्वाल बाल हुनकर कीर्ति के गुणगान करै छथिन। हे सखी, गाय के खूर से जे उड़ के धूल भगवान के बनमाला पर पड़ि जाइ छै, मुखमंडल पर पड़ि जाइ छै, ओ बालू कण चमचम करैत रहै छनि, ओ पसीना पर भगवान थाकि जाइ छै। आहा, यशोदा मैया के कोख से प्रकट भेल सबके आह्लादित करे वाला हमर सबके भगवान चंद्रमा के समान छै। श्याम सुंदर कन्हैया के दिन राति चिंतन करैत रहै छथिन। एवं ब्रज स्त्रियो राजन कृष्ण लीला अनुगायती। ओ गोपी सब बड़भागिन छथि। सुखदेव जी कहै छथिन महोदया, महोदया मने महान व्यक्ति, पुरुष के लोग कहै छै महोदय मने महान व्यक्ति, भाग्यशाली व्यक्ति, सम्मानित व्यक्ति के महोदय कहे के व्यक्ति सम्मान करै छथिन। महान पुण्य से जिनकर उदय होइ छनि वएह महोदय। बड़ा भाग्य से दर्शन भेल महोदय। तो गोपी सनक महोदय के बस के महोदया, जिनकर जीवने भगवान छथिन, भगवाने हुनकर आधार छथिन, ओहिके अलावा हुनका सबके किछु नहीं चाहिए भगवान के अलावा। दिन राति भगवान के कीर्तन करैत रहै छथिन। रे रे सुत चित्तास तन मनस्का महोदया। एहि शरीर से जे क्रियाकलाप करबै मन ओकरे कैच करै छै। अहाँ रोज चौक चौक पर रोज किछु नहि करबाक है, अहाँ रोज एकटा अभ्यास कऽ लिअ हमरा चौक पर जेबाक है। एक महीना यदि चलि जइयौ, ओहिके बाद अहाँके दिन राति चौके के याद अबैत रहत, कखन जायब कखन जायब, छटपटाहट होबऽ लगै छै। 10 दिन अहाँ भैरव स्थान जाके देखो, लगातार किछु करबाक नहि छै, बस मंदिर जाओ आओ, नहि फूल नहि बेलपत्र किछु नहि लिअ। 11 दिन अपने मन हैत जे कखन जाय। एहि मन के जेहन वातावरण में लऽ जेबै, ई मन ओ वातावरण के कैच कऽ लै छै। तैं भगत व्यक्ति सदैव सत्संग में अपना मन के लऽ जाइ छै। कखनो भी कुसंग दिस एहि मन के मोन घीचैत रहै छै कुसंग दिस, तऽ मन के जबरदस्ती घीचऽ पड़ै छै सत्संग दिस। लोक कहै छै एखन मोन नहि भेलै, मोन कहियो नहि है, मोन बनबऽ पड़ै छै हमरा जेबाक, लेसन प्लान प्रोजेक्ट तैयार करऽ पड़ै छै हमरा ओतऽ जेबाक, नहि तऽ हेतै कतौ गेल व्यक्तिके। हठ कऽ के व्यक्तिके प्लान बनबऽ पड़ै छै। तहिना जीवनमे ई हठ कऽ के प्लान बनबऽ पड़त जे हमरा भक्ति करबाक है, भगवानके शरणागत हेबाक है। आगू भगवान 3टा राक्षस के उद्धार केलखिन हँ। अरिष्टासुर नामक राक्षस भरत बनि गेलै, हल्का एगो कम करू। व्योमासुर नामक राक्षस पक्षी बनि के और केसी नाम का राक्षस घोड़ा बनि के भगवान तीनों के उद्धार केलखिन हँ। कंस महाराज बड़ा चिंतित भऽ गेलै जे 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 राक्षस हमर रहै से सबटा मारल गेल, हमर प्रमुख प्रमुख सेनापति। बड़ा चिंतित रहथिन, माथा पकड़ने सभा में बैसल माथा दर्द करैत रहे। वह काल में देवर्षि नारद जी के आगमन भऽ गेलनि। श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, नारायण नारायण नारायण, नारायण नारायण नारायण, श्री नारायण नारायण नारायण, श्री नारायण नारायण नारायण, नारायण नारायण नारायण। भगवान के भजन करैत नारद बाबा के आगमन भेलनि। नारद बाबा देखियो गुरु जी के अवैध समस्या के समाधान। नारद बाबा कहलखिन अब बेकार चिंता करै छी कंस महाराज, आइ बुझि रहल छियै जे वृंदावन से एकोटा सेनापति वापस नहि आयल। अहाँके काल राम और कृष्ण छिया जे नंद बाबा के एहिठमा रहै छथि, ओ वसुदेव जी के पुत्र छथिन। सबटा वृत्तांत कहि देलखिन, केना राति में जन्म भेलनि, केना राता राति लऽ के चलि गेलखिन, सब वृत्तांत कहि देलखिन। कंस के बड़ा क्रोध हलनि, वसुदेव जी के वध कऽ दै छियनि। तखन गुरुजी वध कऽ दियनि। कहलखिन केहन बात करै छी, फेर मूर्खता, अहाँके दुश्मन कृष्ण छी अहाँके वसुदेव जी से तऽ कृष्ण छी, हुनका ने मारबै, हिनका मारि कऽ की फायदा, बड बेसी हेतै तऽ जेलमे बंद कऽ दिअ। नारद बाबा एहि दुआरे जेलमे बंद करा देलखिन जे एकर कोनो ठीक नहि, कखन जाकऽ मारि देतनि, बाहर यदि देख जेथिन तऽ कनि हिनका सुरक्षा भऽ जाय। देवकी वसुदेव जी के सुरक्षा प्रदान करा देलखिन और कंस जी के प्रेरणा देलखिन कंस महाराज के जे पत्र लिख के पत्र के माध्यम से राधे पत्र के माध्यम से अक्रूर जी महाराज के द्वारा नंद बाबा के सूचना दियोन, अपने आप रामकृष्ण दुनू आबि जेतै। देश देशांतर से पत्र दियो, बड़का बड़का राजा महाराजा धनुष यज्ञ के तैयारी करू, महादेव भैरव के यज्ञ करू। कंस महाराज वह केलथि, अक्रूर जी के बजा के पत्र दिलखिन। अक्रूर जी महाराज कहलखिन सरकार एहि संसार में जकर जन्म भेलै ओकर मृत्यु निश्चित छै। मनोरथान करोत्युच्चैर जनो देव हतानपि। मनोरथ व्यक्ति बहुत करैया, लेकिन होइ छै वह जे विधाता के इच्छा होइ छै। हानि लाभ जीवन मरण जस अपजस विधियात। तहन तऽ अहाँके इच्छा है तऽ हम अहाँके सेवक छी, काज कऽ देब। अक्रूर जी जे विदा भेलखिन तऽ मने मन सोचै छथिन, आइ विधाता ब्रह्मा जी हमरा पर मे एतेक किया प्रसन्न भऽ गेलखिन। आइ एहि नेत्र से यदुकुल चंद श्याम सुंदर कन्हैया के दर्शन हमरा है, हम बड़भागी छी। धन्य छथि कंस महाराज, हमरा पर कृपा केलथि, आइ हमरा लेल ओ पैघ भऽ गेला। जे हमर भाग्य बढ़िया है ते ने हमरे पत्र देने, दोसरों के पत्र दऽ सकै छलखिन। हमरा लेल कंस खराब नहीं है। कंस भक्त ककरो प्रति अधला नहीं सोचै छथिन। रथ पर बैस के विदा भेलखिन। देवर्षि नारद जी आबि गेला ब्रजमंडल। भगवान गौचारण कऽ के सुस्ता रहल छथि, एकटा पाथर पर बैसल छथि। वएह काल में देवर्षि नारद जी के आगमन भेलनि। एक बार नारद ब्रज आए, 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 देखे श्याम कह बहु सुख पाए, देख श्याम कह बहु सुख पाए, परम अलौकिक लीला धारी, ओ परम अलौकिक लीला धारी, जय जय जसुमति अजिर बिहारी, जय जय जसुमति अजीर बिहारी, जय जय जसुमति अजिर बिहारी, जय जय जसुमति अजीर बिहारी, जय जय जसुमति अजिर बिहारी, जय जय जसुमति अवर बिहारी, एक बार नारद ब्रज आए, एक बार नारद ब्रज आए, एक बार नारद ब्रज आए। देवर्षि नारद जी के जखन देखलखिन आकाश मार्ग से नीचा आवे, भगवान तुरंत दौड़ के स्वागत केलखिन, दिव्य आसन देलखिन। देवर्षि नारद जी के बहुत भांति पूजा केलखिन, अनेक भांति, कियाकि देवर्षि नारद जी महात्मा छिया। भगवान सदैव संत के साधु नाम हृदय मह्यम, भगवान कहै छथिन हमर हृदय महात्मा छिया, साधु संत महात्मा हमर हृदय छी और हम हुनकर हृदय छी। बाजू नारद बाबा की सेवा करी? कहलखिन एकेटा सेवा कऽ दिअ, हमर एकटा चेला छै, बड़ा चिंतित रहै छै, बड टेंशन रहै छै हुनका, हुनकर गुरु छियनि तऽ ओ टेंशन हमरो है, हुनकर उद्धार कऽ दियौ, बस एतनी जिज्ञासा लऽ कऽ इएह आवेदन लऽ कऽ अहाँ लग। भगवान कहलखिन अहाँके के एहन चेला छै जिनका चिंता? अहाँके चेलाके तऽ चिंता नहि हेबाक चाही। कहलखिन सब तरहक चेला होइ छै, कंस महाराज छै हमर चेला, उद्धार कऽ दियौ ना। संत एलखिन भगवान लगमे निवेदन लग, भगवान कहलखिन हम निश्चिंत रहू, अहींके आदेश के हम प्रतीक्षा करैत रही, कियाकि अहाँके बिना आदेश के तऽ हम कोनो काजे नहि करै छी। कहलखिन आदेश नहि, छठ मंगनी पट बियाह परसू हुनकर उद्धार भऽ जेबाक चाही, समय कम छै। भगवान कहलखिन ठीक छै। भगवान एलथि गाम पर मे, अक्रूर जी तावे विदा भेलखिन भोरे, तऽ अक्रूरो जी साँझ होइत होइत मथुरा से वृंदावन के यात्रा बड़ा नजदीक छै, बहुत नजदीक छै, लेकिन भोर विदा भेलखिन, साँझ पड़ि गेलै। साँझ समय वृंदावन आवा, शोभा निरखि परम पद पावा। भोर विदा भेलखिन, 2 घंटा के रास्ता रहे, साँझ किया भेलनि? साँझ एहि दुआरे भेलनि जे विदा जे भेलखिन से डूबि गेलखिन प्रेम भाव, भक्ति भाव में डूबि गेलखिन। हमर कतेक भाग्य है, किम मया चरितम भद्रम किम तप्तम परमम तपः किं वाध्यापरहते दत्तम यद द्रक्ष्याम्यद्य केशव। हमर कोन एहन भाग्य, कोन एहन दान केने रही हम, कोन एहन यज्ञ केने रही, कोन एहन तपस्या केने रही जे आइ एहि नेत्र से, नयन से भगवान श्री श्याम सुंदर के हमरा दर्शन प्राप्त है। ई सोचि सोचि के अधीर व्याकुल भऽ जाइ छथि। यहाँ व्याकुलता तऽ असली भक्ति छै। रास्ते में तऽ भक्ति छै, मंदिर गेला के बाद तऽ जल चढ़ाव भगा देत बस। बाबा धाम जे जाइ छै, रास्ते में तऽ बाबा छथिन। बाबा मंदिर गेला के बाद कते काल समय लोक के भेटै छै से हमरा कहू तऽ ध्यान करै के लेल। एक बात होइ छै, आब कतौ पहिले दिए कर करा के भोजन, कतौ सुतै ले भेटै, प्रसादी तरसादी लऽ लियै गाम पर जेबाक। रास्ते में कियाकि ओहि कला में लोग चिंतन करै छै, हम कतऽ जा रहल छी? बाबा धाम जा रहल छी, बैद्यनाथ पर सूरत धरे। सूरत मने की? हुनकर ध्यान, हुनकर छवि हमरा मन में बैस जाय। भैर रास्ता ई सोचते गेलखिन, ममय तद दुर्लभम मन्य उत्तम श्लोक दर्शनम विषयात्मनो यथा ब्रह्म कीर्तनम शूद्र जन। जे विषय भोग में लिप्त व्यक्ति हैं तकरा भजन नहीं कैल होइ छै। जे विषय वासनाएं के भोगे के मुख्य केंद्र बिंदु बना लेने छै जीवन में, जे हमरा मनुष्य जीवन भेटल है तो केवल भोग करवा के, और यदि भजन करे ले कहबै तऽ समय आबि रहल छै, आबि रहल छै समय, आबि रहल छै समय, ओहिसँ पहिले टिकट कटि जाइ छै। ओकरा किछु नहि कयल होइ छै जीवनमे, नहि ओ कोनो मंदिर जा सकैए, नहि 5 बेर भगवान भगवतीके नाम लऽ सकैए, नहि ओ व्रत कऽ सकैए, कियाकि जीवनके आधार भोगके बजा लेल छै। 3 बार भोजन, भजन 1 बार, उसमें भी आते हैं झंझट हजार। 3 बार भोजन, भोजन के तैयारी 5 दिन पहले से प्रारंभ भ जाइ छै। परसू मटर पनीर खायब, आइए मटर फूले दऽ दै, सिद्ध नहीं होइत रहै छै जल्दी। जे चीज 10 दिन का बाद हेतै ओ पहले चालू, पुरुकिया बनेबाक, टिकरी बनेबाक, दलपूरी बनेबाक, फला चीज बनेबाक, पहले से अदौरी खोटनाइ चालू, दनौरी, कुमरौरी, मुरौरी, तिसियौरी। देखियौ कते पहले से लोग के तैयारी करऽ पड़ै छै। भजन के तैयारी करै छै लोग, भगवान के धाम जेबाक है ओकरो बड खर्चा कनी तैयारी करियौ ने, कियाकि ओतऽ तिलौरी, दनौरी, मुरौरी, तिसियौरी, घनारी साग सब नहीं काज दे। ओतऽ तऽ भजन, ओतऽ तऽ केवल भजन टा काज दै छै। ताहि दुआरे आएगा जबड़े बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना। आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना। अक्रूर जी असगर जा रहल छै, ने पत्नी ने बच्चा ने संपत्ति, कियो ने। फरमान आबि गेलनि, आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। नाम हरि का साथ जाएगा, नाम हरि का साथ जाएगा, और न कुछ तू ले पाएगा, और न कुछ तू ले पाएगा। आएगा सब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना। हरि बोल। राग द्वेष में हरि बिसरायो, जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। राधे। उधार और पतन अपना हाथ में, हाथ में तेरे जीवन की बाजी, हाथ में तेरे जीवन की बाजी, हाथ में तेरे, हाथ में तेरे जीवन की बाजी, हाथ में तेरे जीवन की बाजी, भक्ति से कर ले प्रभु को राजी, भक्ति से कर ले प्रभु को राजी। आएगा जब रे बुलावा प्रभु का, छोड़ के सब कुछ जाना। आएगा जब रे बुलावा हरि Once का, time is gone, he'll not return. सब कुछ जाना पड़ेगा। आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना। आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। के सब कुछ जाना पड़ेगा। छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। के सब कुछ जाना पड़ेगा। छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। ममाद्या मंगलम नष्टम फलवांश्चैव मे भवः। आइ हमर समस्त अशुभ कर्म नष्ट भऽ जायत, एहि नयन से भगवान श्याम सुंदर के दर्शन भऽ जायत, हमर समस्त अमंगल नष्ट भऽ जायत। जखने जीव भगवान के दर्शन, श्री विग्रह के दर्शन करे के लेल अपना घर से विदा होइ छथिन, एक डेग दै छथिन, हुनकर समस्त पाप ताप नष्ट भऽ जाइ छै। एते पुण्य लिखल छै भागवत में। ई बात हम नहीं, ई सुखदेव भगवान कहि रहल छथिन। कोनो महात्मा के दर्शन भऽ गेल, समस्त दुष्कृत नष्ट भऽ गेल। गुरु के दर्शन भऽ गेल, अहाँ जे इष्ट के मना रहल छी, ओ इष्ट के दर्शन होइत देरी सब पाप ताप नष्ट भऽ जाइ छै। ई भावना करऽ पड़तै व्यक्ति के, विश्वास करऽ पड़तै व्यक्ति के। सुखदेव भगवान कहै छथिन, परीक्षित, अक्रूर सनक धन्यात्मा व्यक्ति क्यों नहि भऽ सके? हमरा अहाँ लाखों बेर दर्शन केलाके बादो कहै छी हम तऽ पापिए छी। मंदिर गेलाके बादो, व्रत केलाके बादो, तीर्थ यात्रा केलाके बादो, अरे पाप कतऽ रहतै से हमरा कहू ने। पापके सामर्थ्य छै? पापके बापके सामर्थ्य नहि छै अहाँके देहमे रहि जाय। एक बेर यदि भगवान श्री विग्रह के दर्शन भऽ गेल तऽ सुखदेव भगवान कहै छथिन जे दू अक्षर भगवान के नाम छै, राम नाम, कृष्ण नाम, शिव नाम, दू अक्षर। यद द्वयक्षरम नाम गिरिऋतम नृणाम सकृत प्रसंगात अघमासु हंतियत। जीवन में भजन तो छोड़ दियो, हाँ, संपूर्ण जीवन में अगर कोनो व्यक्ति से एक बेर नाम लिया गेलै, ओ कहियो भजन नहीं केलकै, भूल चूक से ओकरा शिव नाम, कृष्ण नाम, राम नाम उच्चारण भऽ गेलै तऽ कहै छथिन जन्म जन्मांतर के पाप भस्म भऽ जाइ। एतेक सामर्थ्य छनि भगवानक नाम। कभी जन एक बेर में सामर्थ्य छै तखन झोड़ी माला किया? कहलखिन तैं झोड़ी माला, लोभ जखन बढ़ै छै लोकके तऽ होइ छै कतेक बैंक में पाइ जमा कऽ के राखि ली। जाकि 100 रुपया देखै छियै तऽ मोन होइए 500 होइतै, 500 होइतै, 1000 होइतै, लाख होइतै। संसार के धन जे संसारे में काज दै छै, संसार में जरूरी छै धन, ओकरा हम अहाँ कतेक जमा करै छी? अपना जीवनो से बेसी जमा कऽ के राखै छियै ने? ई पता है जे अकाउंट में जे है से हम चलि जायब, हमरा काज नहीं दे, हमर बेटा के काज देते, हमर पोता के काज देते। ठीक तहिना भगवान के जे भक्त छथिन वह लोभ से भगवान के नाम जब दिन राति करैत रहै छथिन, हमरा तऽ काज देबे करत, हमरा वंश के सेहो काज देते। धर्म ओ चीज छै जे पीढ़ी दर पीढ़ी व्यक्ति के काज दै छै। प्रहलाद जी भजन केलखिन, राजा बलि के काज देलखिन। प्रहलाद जी के कैल भजन राजा बलि के भगवान बामन बिन के द्वार पर ठाढ़ भऽ गेलखिन। एकला में प्रहलाद जी आबऽ पड़ले। प्रहलाद जी कहलखिन हम धन्य भऽ गेलहुँ। भगवान भक्ति में विभोर भऽ के वचन दऽ देलखिन, प्रहलाद जी अहाँके वंश में चाहे केहनो बच्चा जन्म लऽ लिअ, ओकरा हम अपना हाथ से नहीं मारबै। ताहि दुआरे बाणासुर एहन पापी व्यक्ति के भगवान वध नहीं केलखिन। बाणासुर बलि के बेटा रहते, भऽ गेलखिन कनि गड़बड़ भऽ गेलखिन, वध नहीं केलखिन भगवान। एक शर्त पर छोड़ि देलखिन, जे अहाँ महादेव के शरणागत भऽ जाउ, अहाँके हम वध नहीं करब, हमरा वचन दऽ दियौ। कहलखिन वचन दै छी, एहिसँ पाप नहि करब, महादेव के भक्ति करब, छोड़ि देलखिन। आ जेकि अपराध एहन हुनकर अपराध रहनि, हुनका मृत्यु दंड देबाक चाही। महादेवे के अपमान कऽ देने, महादेव हुनकर इष्ट महादेवे के अपमान कऽ देलखिन। जेना रावण महादेव के अपमान केलखिन, बाबा वैद्यनाथ धाम के धसा देलखिन नीचा, नहीं चलब हमरा संगे तऽ धसि जाओ। लेकिन तैयो भक्त वत्सल छथिन, कहलखिन ऐसे हमर नामे रावणेश्वर वैद्यनाथ, अपना नाम से नाम जोड़ि लेलखिन ओकर। ई छनि भगवान के कृपालुता। भगवान के दर्शन भेलै, भगवान गौशाला के बाहर में बैसल छथि बलराम भैया के संग, दूध दुहा दुहायल जा रहल छै गैया सबके, देखे दरी चरण पर खसि पड़लखिन। पपात चरणों पांते दंडवद राम कृष्ण यो। तुरंत चरण पर खसि के भगवान के दंडवत प्रणाम केलखिन। भगवान कहलखिन कक्का अहाँके ई शोभा दैए, अहाँ हमर कक्का छी, हम अहाँके भातिज छी, हमरा अहाँके चरण छुबाक चाही। भगवान तुरंत चरण छू के प्रणाम केलखिन। अक्रूर जी जे भगवान के अपन इष्ट मानै छथिन, लेकिन रिलेशनशिप देखियौ कते पैघ चीज होइ छै जे भगवान हुनकर चरण स्पर्श कऽ के प्रणाम केलखिन। दुनू भाई लऽ गेलखिन घर, हाथ पकड़ि के पलंग पर में, कक्का बड दूर से आयल, थाकि गेल, आब सुतियो तऽ कनि अहाँ। भगवान अखिल जगत के स्वामी अपना हाथ से अक्रूर जी के चरण दबल। ई छी भक्ति के महत्व। भगवान तो गुलाम भऽ जाइ छथिन भक्त के। हमर बाबा उगना बनि के गुलाम भऽ गेलखिन। विद्यापति जी के धोती खींचै छै, बरद चढ़बै छै, जारनि फाड़ै छै, पानि भरि कऽ आनि कऽ दै छथिन। भक्ति तो भगवान को गुलाम बना लै छै। कोनो भी धर्म पंथ के व्यक्ति कहि सकैए जे गौरव सनातन धर्म के छै से गौरव हेतै अन्य पंथ के जे हमर इष्ट हमर भगवान एला आइ तक गुलामी केलथि ककरो। ई गौरव सनातन धर्म के छै। बोले प्रेम सनातन धर्म की जय हो। तैं भगवान के घरे घरे पूजा होइ छै, तैं महादेव के हरिहर के एते पूजा होइ छनि जे ओ तऽ भक्ति में नौकर तक बने लए तैयार छथिन। अक्रूर जी के चरण दबेलखिन, भोजन करेलखिन, पान सुपारी लौंग इलायची देलखिन। और जखन विश्राम भऽ गेलनि तऽ कहलखिन कक्का अहाँ किया एलियै से हमरा बुझल है, लेकिन यदि ई बात कहबनि हमर बाबा के तऽ बाबा हमरा नहि जाय देतै। आब हम जे कहै छी तना के कहबनि कनि मिला कऽ। अहाँके तऽ बुझल है कि विप्रधेन सुर संत हित लीन मनुज अवतार। प्रेम के बहिन के केओ नहीं राखि सकैया, नदी के धारा के केओ बहिन के नहीं राखि सकैया। जाहि दिन बहिन देल जाइ छै तखने सुनामी बाढ़ि आबि। प्रेम के केओ बहिन नहीं सकैया, भगवान के केओ खरीद एक आदमी बहिन के नहीं राखि सकैया। ओ सभक छथिन, सूर्य सभक छथिन, ई धरती सभक छथिन, ऑक्सीजन हवा सभक छथिन, फूलक सुगंध गाछ जे रोपै छै ओ कहते हमरे टा सुगंध लागत, से नहीं भऽ सकै, ओ सबके लगतै, कियाकि ओ व्यापक छै, विस्तार छै। भगवान से बड प्रेम करै छथिन ब्रजमंडल के लोग सब, लेकिन भगवान के तऽ बड काज करबाक छै। अक्रूर जी महाराज वह बात कहलखिन जे बात भगवान सिखा देलखिन। भगवान की सिखेलखिन? कंस महाराज के एहिठमा यज्ञ छनि, कनि हमरो भाती सबके जाय दियौन, काकीके बड्ड मोन लागल छै भाती सबके देखे। नंद बाबा नहि किछु बाजि सकलखिन। पाहुन जखन कोनो आग्रह करै छै तऽ घरक गार्जियनके नहि बाजल होइ छै। लेकिन जखन हल्ला भेलै जे बलराम जी और भैया कृष्ण काल्हि चलि जेतथि, ई सुनैत देरी ब्रजमंडल में मानू अंधकार भऽ गेलै, घर घर के दीप मिझा गेलै। ग्वाल बाल सब तऽ महाराज अन्न पानि वस्त्र के त्याग कऽ के दौड़ के आबि गेलखिन नंद बाबा के एहिठमा। जते हमर युगल सरकार ओते हम सब रहब, हमर वृंदावन ओते जतऽ हमर ठाकुर जी। जेना लक्ष्मण जी कहलखिन राम जी के, गुरु पितु मातु न जानौ काहू, के हमर गुरु, के हमर माय, के हमर बाप, किनको नहीं चिन्है छियनि हम। भैया यदि अहाँ हमरा आदेश दऽ रहल छी अयोध्या में रहै लए, हम बात मानि लेब, अहाँ जेठ भाय बनि के आयल छी। लेकिन एकटा बात अहाँ कहि दै छी, हमर प्राण छुटलाके बाद अहाँके वचनके कोनो मायना नहि रहत, मायने नहि रहत। कियाकि कानून जीवित व्यक्ति पर लागू होइ छै, मरलाहा व्यक्ति पर लागू नहि होइ छै। मरल व्यक्ति के जते पुलिस पकड़े ला नहीं पकड़ सके। अहाँके गेलाके बाद यदि लक्ष्मण के प्राण छूटि जेतै तऽ गारंटी नहि अहाँके कानून के, भगवान के भले ठीक है प्राण छोड़ देथिन, चलू चलू। कहलखिन हम किनको नहीं चिन्है छियनि, मोरे सवै एक तुम स्वामी, दीन बंधु उर अंतर जामी। लक्ष्मण जी के वचन छनि, माता रामो मत पिता रामचंद्र, माओ हमर रामे जी छियै, पितो हमर रामे जी छियै, स्वामी रामो मत सखा रामचंद्र, मालिक हमर राम जी, सखा मित्र हमर राम जी, सर्वस्व में रामचंद्रो दयालु, नान्यम जाने नैब जाने न जाने, ककरो नहीं चिन्है छियै जगत में। वएह बात कहै छथिन ग्वाल बाल सब, हमर तऽ ठाकुर जी बाके बिहारी हमर छियै, और ओ जते रहता तते हमर वृंदावन, तैं हम नहीं रहि सकै छी। सब ग्वाल बाल सब आबि गेलखिन घर के छोड़ि के भागि के। लेकिन जखन गोपी सबके पता चललनि तऽ गोपी सब तऽ अधीर भऽ गेलखिन। पहिले तऽ विश्वास नहि भेलै, जे एलनि कहै लए कहलखिन ई बात आब दोबारा नहि बाजब, यदि दोबारा बाजब तऽ हम मुँह नोचि लेब, हमर श्याम सुन्दर हमरा सबके छोड़ि के एक क्षण नहि जा सकै छै। जखन दिव्य महारास में हमरा सबके स्थान भेटल ने तऽ कहने रहथि, हे गोपी अहाँके एक क्षण के लेल नहि छोड़ि सकै छी। न पारे हम निर्बद्ध संयुजाम सुसाधु कृत्यम विबुधायुषा पिबह, अहाँ सब हमरा लेल सबटा चीज छोड़ि देली, घर परिवार के त्याग कऽ देली, लोक लाज कुल मर्यादा के त्याग। हे गोपी अहाँके हम कखनो नहि त्याग कऽ सकै छी। सखी सब कहलखिन ई बात सत्य छै, ओ आब नहि रहतै, जा रहल छै। राम कृष्ण पुरीम ने तुम अक्रूरम ब्रजमागतम। अक्रूर जी आबि रहल छथिन, आबि गेलखिन। निकले ई जे सुनलखिन तऽ सब गोपी सब हताश भेल, बताह भेल, घर से दौड़ गेलखिन, बिना वस्त्र पहिरने, बिना श्रृंगार केने, लोक लाज मर्यादा के परित्यक्त कऽ के दौड़ के आबि के नंद बाबा के खरिहान में खसि पड़लखिन, सब पेटकुनिया देने सब, हमर कन्हैया जी केना हमरा सबके छोड़ि के चलि जेथिन। अहो विधाता तब न क्वचित दया, संयोज मैत्रिया प्रणयेन दीन, तांश्चाकृतार्थान वियुनंश पार्थकम, विक्रीडितम तेर्भगचेष्टितम तथा। हे विधाता ब्रह्मा जी, ई सबटा करतूत अहाँके, कियाकि जगत के सबटा विधान अहीं करै छी। लेकिन आइ हमरा सबके पता चलि गेल अहाँके हृदय में दया के लेश मात्र नहि। अहीं हमरा सबके एहन सुंदर श्याम सुंदर कन्हैया के मुखमंडल के दर्शन करेलहुँ, अहीं हुनका से प्रेम करेलहुँ, संजोग करेलहुँ, और अहीं आइ हमरा वियोग करा रहल छी। कियाकि अहाँके दया नहीं है हृदय में, अहाँके हृदय बच्चा सनक है। अहाँ ई नहि सोचलिए जकर प्राण छथिन श्याम सुंदर, ओ प्राणे चलि जेतै तऽ गोपी सब जीते केना के। अद्य ध्रुवम तत्र दृशयो भविष्यते, दासार भोजांतक ओहि ध्रुव के बिना ओहि प्राण के बिना ई शरीर केना रहि सकै? बिहाय गेहान स्वजना सुतान पति, जिनकर प्रेम में घर के त्याग केलहुँ, स्वजन संबंधी के त्याग केलहुँ, संतान के त्याग केलहुँ, पति के त्याग केलहुँ, शौक श्रृंगार के छोड़ि देलियै, और वह श्याम सुंदर कहाँ लऽ के जा रहल छी हमरा सब? ई अक्रूर के काज नहीं छै। अहाँ विधाता का चिहानी लाभ जीवन मरण जस अपजस विधियात यहाँ करतूत है। और एकटा और बात कहि दै छी अहाँके, प्रेमी के हृदय में जखन कचोट पहुंचै छै ने तो ओकर श्राप लागि जाइ छै। ई दंड अहाँके छोड़ि नहि सकै, कियाकि अहाँ बड़ पैघ अनर्थक काज कऽ रहल छी। सुखम प्रभाता रजनीयमासिसा सत्या बहु पुर्योसिताम ध्रुवम। हमर सबके जीवन के सुख आइ रात्रि के संग समाप्त भऽ जायत। हमर सबके सुख समाप्त भऽ जेतै। आब आब एहि गाम के जीवित रहतै? के जेतै गैया चरबै के लेल? कतऽ बंसी बजतै? आब के जेतै पनघट पर पानि भरे के लेल? के जेतै मधुबन में रास करे के लेल? कियाकि श्याम सुंदर नहि तऽ केओ नहि। हे घट घटवासी श्याम सुंदर कन्हैया, हमरा सबसे एतेक अपराध जकर अहाँ बदला लऽ रहल छी। अहूँ कहि देबै जे कोन सामान्य ग्वारिन सबके चक्करमे पड़ि गेल छी। गाम घरके छियै, एक रत्ती मटकूरी दही मंगै लए जाइ छलियै तऽ कहै छला नाचि कऽ देखा तखन दही खाय लए देबै। लगैए ओ दही जे नहि देलियनि खायके लेल ओहि दिन, माखन जे नहि देलियनि, यशोदा मैयाके जे उलाहना दऽ देलियनि, तैं लगैए छोड़ि कऽ चलि जेतै। श्याम सुन्दर कन्हैया, अहाँके वचन दै छी, आब आब अहाँ किछु करबै ने, हम सखी सब अहाँके एको बेर किछु नहि कहब। अहींके सुखमे हम अपना जीवनके सुख मानि लेबै, तत् सुख सुखित्वम। लेकिन अहाँ नहि जाउ। एहि तरहे गोपी सब भरि राति कनैत रहि गेलखिन। माथाके सिन्दूर उजड़ि गेलै, आँखिक काजर, आँखिक लेप नोरके संग बहि गेलै, हाथके कंगन खुजि गेलै। एवं ब्रुवाणा बिरहा तुरा वृषम ब्रजस्त्रियः कृष्ण विषक्त मानसा विसृज लज्जा रुरुदुस्म सुस्वरम गोविंद दामोदर माधवेति। हे गोविंद, अहाँके चलि गेला बाद यदि इंद्र कोप करथिन तऽ ब्रजमंडल के के बचेत? यशोदा मैया ककरा खियात? ककरा लेल दही हमसब पौड़बै? ककरा लेल माखन बनेबै? ककरा लेल एतेक शौक श्रृंगार करबै? सब चीज लऽ कऽ क्रूर जी चलि जेता। खाय भोर भेलै, भगवान निष्ठुर बनि कऽ रथ पर बैस गेलखिन, सबके सांत्वना दैत। नंद बाबा रथ पर बैस कऽ मथुरापुरी के लेल सबटा यज्ञ सामग्री लऽ कऽ विदा भेलखिन कंस महाराज के लेल। गोपी सब चारू दिस रथ के पकड़ के घेर के कानऽ लगलखिन। उड़ी गेलै सुगना बिरही गेलै ललना, बिरही गेलै ललना, विधना बैरिन भेलै, विधना बैरिन, विधना बैरिन भेलै, विधना बहिन। उड़ी बरसावै सुन भेलै ममता सुन भेलै ममता गेल सुगना बिरही गेल ललना बिरही गेल ललना विधना बहिन विधना बहिन भेल। अंगना निपे हम उड़हर गेलो ओ अंगना नीति नीति अरिपन पारलो अरिपन पारलो अंगनो बसरी गेलो अंगनो पसरी गेलनो। ओ रही जइयो रही जइयो भैया वीर मोहिया भैया वीर मोहिया बगिया ने करी पूजा। उड़ि गेल सुगना बिरही गेल ललना बिरही गेल ललना बिधना बहिन भेलनो। बिधना बहिन हरे बिदना बहिन भेलनो। बिधना बहिन समस्त गोपी सब एक स्वर में कहि रहल छथि, भगवान के रथ के आगू में पढ़ि रहलखिन। भगवान सबके बुझाबै छथिन हम कतौ जा नहीं रहल छी। जकरा से वास्तविक में लोक के प्रेम भऽ जाइ छै ओ हर क्षण हर प्रतिपल ओकरा सामने में रहै छै। प्रेमी और प्रेमिका के जे प्रेम छै ओ कखनो विलग नहीं भऽ सकैए। चंद्रमा के चांदनी और चकोर के पिपासा कखनो अलग नहीं भऽ सकैए। भौरा के पुष्प के प्रति प्रेम कखनो ओकरा विलग नहीं कऽ सकैए। भगवान कहलखिन हम तऽ आइ जा रहल छी, काल्हि रहब, परसू वापस छी गोपी, हम तऽ कतऽ जेबै, हम वृंदावन के छोड़ि देबै। हम वृंदावनम परित्यज्य पादमेकम न गच्छति। ओ परब्रह्म परमात्मा वृंदावन के कखनो छोड़ि के नहीं जाइ छथि एक क्षण के लेल। भगवान के रथ आगू बढ़ि गेलनि, गोपी सब उदास भऽ कऽ निराश भऽ कऽ हताश भऽ कऽ वापस आबि गेलखिन। हर क्षण हर प्रतिपल ओकरा याद कऽ रहल छथि। भगवान वियोग जैन से करेलखिन। भक्ति मार्ग में जखन तक वियोग नहीं भक्ति प्रवेश नहीं करते हृदय में व्यक्ति के, तावे उच्चतम पराकाष्ठा के प्राप्ति केना करते लोग। प्रेम जखन और ऊपर बढ़ते ओहिके लेल वियोग करऽ पड़ै छै जीवन में। राधा रानी के वियोग भऽ गेलनि एक दिन। भगवान पाछू में ठाढ़ रहथिन, नेत्र से अश्रुधारा बहऽ लगलनि, भगवान छोड़ि के चलि गेलनि। आ भगवान पाछू में गजरा लगबैत केश में ततेक कनलखिन जे प्रेम सरोवर प्रकट भऽ गेल। बरसाना के रास्ता में बरसाना से अबै काल में प्रेम सरोवर पड़ै छै। एतेक कनलखिन भगवान के वियोग में। और जखन भगवान एलखिन तऽ देखलखिन पोखरि भेल। भगवान पाछे में कहलखिन कने किया छी, तऽ हमरा भेल तऽ अहाँ चलि गेलहुँ छोड़ि के। भक्ति के लक्षण छियै। भगवान पुछलखिन लक्ष्मण जी रामचरितमानस में, भगत के लक्षण कहू तऽ मम गुण गावत पुलक शरीरा, गद गद गिरा नयन बहनीरा। रामचरितमानस के चौपाई छै। हमर गुणगान करैत, हमर चिंतन करैत जे कानऽ लागे, भाव विह्वल भऽ जाय, रोम रोम पुलकित भऽ जाय, आवाज बंद भऽ जाय। जखन लोक बेसी कनै छै, कंठ खराब भऽ जाइ छै, आवाज अवरुद्ध भऽ जाइ छै, व्यक्ति वियोग में अवरुद्ध भऽ जाइ छै आवाज। भगवान के भक्ति के इएह लक्षण छी। केना बुझबै हमरा में भक्ति है? भगवान के चिंतन कऽ के, भगवान के पूजन कऽ के नेत्र सश्रुधारा पुलकित भऽ जाय। जेना आगि पर बर्तन के चढ़ा दियौ, पानि दियौ तऽ भाफ निकलऽ लगै छै। भक्ति के आँच जाकि लगै छै, एहि शरीर से वाष्प बनि के नेत्र सश्रुधारा सजल बहऽ लगै छै। किए ओ नेत्र ई दुआरे कान लगै छै जे एते दिन हम एहि संसार के प्रेम के चक्कर में रही, जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होगा। संसार के निर्माण भगवान करै छथिन। देखियौ तऽ लोक कतेक सुंदर सुंदर छै बैसल। यदि एहि सुंदर के लोक के देख के मन आकर्षित भऽ सके तऽ सोचियौ ओ भगवान कतेक सुंदर हेथिन जे एतेक सुंदर लोक के बनेलखिन। ओ भगवान कतेक सुंदर हेथिन जे गुलाब के फूल के बनेलखिन। ओ भगवान कतेक सुंदर हेथिन जे कमल पुष्प के बनेलखिन। तैं गोपी सब कहै छथिन, भगवान के वियोग में पड़ल रहथिन तऽ कौआ सबके भूख लागल रहै, कौआ सब आबि गेलै, चल गोपी सब मरे ले तैयार छै, एकर मांस भेटत खाय के लेल। गोपी सबके नेत्र सश्रुधारा बहैत रहे। गोपी सब कौआ से कहै छथिन, कागा सब तन खाइयो, मोड़ा चुन चुन खाइयो मांस रे। कागा सब तन खाइयो, मोड़ा चुन चुन खाइयो मांस, ये नैना मत खाइयो, या में पिया मिलन की आस। सब चीज खा लिया लेकिन आँख के छोड़ देवे, कियाकि यदि श्याम सुंदर कन्हैया यदि कखनो भूलल भटकल आबि जेथिन, नेत्र नहीं रहत तऽ श्याम सुंदर के दर्शन केना के? ई नेत्र छोड़ दे। ओ कौआ के आश्चर्य लगले जे एहन प्रेमी के कतौ हम मारिए, एकरा भगवान से एते प्रेम छै। भगवान जमुना जी के कात गेलखिन। अक्रूर जी के बड़ पश्चाताप, जमुना जी में स्नान केलथि। जमुना महारानी कलिमर हारनी छथि। जमुना जी के जल में प्रवेश करैत रही, आँखि से नोर बहऽ लगल। एते प्रेमी सबके प्रेम के लऽ कऽ हम जा रहल छी, हम तऽ ब्रह्म हत्यारा छी, हम पतित छी, कते पैघ अपराध कऽ रहल छी। जमुना जी में डुबकी लगेलखिन कि भगवान दर्शन दऽ देलखिन। भीतर में सिंहासन, दिव्य सिंहासन, भगवान ठाकुर जी विराजमान, प्रहलाद जी, नारद जी, ध्रुव जी, ब्रह्मा जी, महादेव सब स्तुति कऽ रहल छथि। वेद भगवान स्तुति, अष्ट सिद्धि नवनिधि चंवर डुला रहल छथि। अक्रूर जी ऊपर देखलखिन, भऽ सकै रथ पर से नीचा कने आबि गेलखिन, ऊपर देखलखिन रथो पर, फेर डुबकी लगेलखिन, शेष नाग के सज्जा पर भगवान विराजमान। न तो उसमें हम तो अखिल हेतु हेतुम नारायणम पुरुष माध्यम व्ययम। लग में जाके भगवान के स्तुति केलखिन। भगवान कहलखिन, अक्रूर जी, जे गोपी सबके एते प्रेम हो जे हमरा वियोग में ओ सब प्राण के त्याग कऽ सकैया, तऽ अहाँ की लगे गोपी के छोड़ के चलि जेबै हम? ताहि दुआरे अपना स्वरूप के दू भाग कऽ रहल छी हम, एक भाग जगत के उद्धार करे के लेल और एक कृष्ण सदैव वृंदावन के कुंज गली में अहाँके भेटतै। जखन जखन अहाँ याद करबै तऽ कुंज गली में कृष्ण भेटतै। एक कृष्ण कुंज गली के त्याग नहीं कऽ सकै छै। जेना राम जी जखन मिथिला एलखिन, जखन जाय लगलखिन तऽ तब प्राण छूटऽ लगलै लोक सबके। भगवान सोचै छथिन जे जानकी जी प्राण छथिन, यदि कहीं जानकी जी के लऽ के चलि जेबनि सबक प्राण छूटि जेतै। तऽ भगवान दू रूप धारण केलखिन हँ। एक रूप से जुगल प्रिया प्रियतम सरकार जनकपुर में सदैव निवास करै छथि, कखनो नहि गेलखिन एतऽ से। मिथिलानी सब प्राण त्याग कऽ दैते अपन किशोरी जी के वियोग में। राम जी सरकार के वियोग में तैं दुल्हा दुल्हन सरकार अखनो मंडप में विराजमान छथिन। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। भगवान मथुरा नगरी प्रवेश करी शायद मथुरा में भगवान के भव्य स्वागत भेलनि हैं। रामावतार में एकटा धोबी जे जानकी जी के कलंक देने रहनि, ओ धोबी मथुरा में सेहो एलखिन हैं, जन्म लेलखिन हैं। भगवान हुनकर उद्धार केलखिन हैं। दर्जी पर कृपा केलखिन भगवान। भगवान के जे ग्वाल बाल ओ बिना वस्त्रे के आबि गेलखिन तो वह धोबी वाला कपड़ा सब पहिर लेत, लेकिन ओ झोलंगा जकाँ रहे। भगवान दर्जी लग में गेलखिन तो सबके काटि के सुंदर बना देलखिन, नापि के सबके खूब बढ़िया लगै छै। और आगू बढ़लथि, सुदामा नाम के मालिक छथिन, जिनकर जन्म पहले मिथिला में भेल रहनि राम अवतार में, एहि बेर मथुरा में भेलनि। सबके पुष्पमाला अर्पण केलखिन हैं, भगवान सबके कल्याण कृतार्थ केलखिन हैं। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। ये नाम बड़ा अनमोल रे, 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 ये जीवन बड़ा अनमोल रे, ये जीवन बड़ा अनमोल रे, पानी में अमृत घोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। हरि बोल। वाणी में अमृत घोल रे, राधा रमन हरि बोल। वाणी में अमृत घोल, राधा रमन हरि बोल। रसना से अमृत बोल, जय जय राधा रमन हरि बोल। रसना से अमृत घोल रे, राधा रमन हरि बोल। हरि बोल हरि बोल जय हो। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। अत ब्रजन राजपथेन माधव स्त्रियं गृहीतांग विलेप भाजनम। भगवान की इच्छा भेलनि, बाबा आनंद बाबा से प्रार्थना, बाबा हमर इच्छा कनी मथुरा नगरी देखतियै, आइ तक शहर नहीं देखलियै कहियो, सब दिन तो गाम घर में रहलियै, जंगल में रहलियै, अहाँके आदेश होइतै तऽ कनी मथुरा नगरी के दर्शन करै लए। बाबा कहलखिन ठीक छै जाउ, लेकिन कतहु उचकपनी नहि करब। हाँ ई शहर छियै तऽ बड़का बड़का सिपाही सब रहै छै, पैरा कमांडो तैनात रहै छै चारू दिस, मिलिट्री सब, बटालियन सब, ताहि एकदम स्थिर से आउ। बलराम जी के आदेश देलखिन कनी सम्हारि के हिनका लऽ जाउ। बाल बाल के संगे भगवान मथुरा नगरी के दर्शन करे लए जाइ छथि। जखन भगवान अपन मंडली के संग राजमार्ग पर जाइत रहथि तऽ भगवान देखलखिन एकटा अत्यंत तीन अंग से विकलांग टेर एकटा युवती के देखलखिन। ओकर शरीर बड़ा विकल अंग रहे, हाथ में थर-थर करैत सोना के थारी लेने, ओहिमे अंगराग चंदन लेने, और ओ अटकैत मटकैत झटकैत लटकैत जा रहल है। स्वर्ण थाल लिए हाथ में कुब्जा अति हर्षाय, ओकर नाम कुब्जा छियै। अंगराग चंदन लगबै के काज करै छथि। कंस महाराज के पत्नी हिनका कंस के सेवा करे लए नियुक्त केने छथिन, और ई सब दिन कंस महाराज के मस्तक में चंदन लगबै छथि, चंदन के लेप लगबै छथि। भगवान जे देखलखिन तऽ पूर्व जन्मक बात याद पड़ि गेलनि भगवान के। ई वएह कुब्जा महारानी छथिन जे पूर्व जन्म में गोमती के कात में जखन भगवान के नासिक में देखलखिन पंचवटी में, तो रुचिर रूप धरि प्रभु पही आई, बोली बचन बहुत मुस्काई। रुचिर रूप धारण कऽ के भगवान लग में एलखिन। हिनकर नाम छनि शूर्पणखा। रावण के बोहिन छथिन पूर्व जन्म। स्वरूप बढ़िया नहीं रहे, लेकिन पंचवटी सो गई एक बारा, देख बिकल भई जुगल कुमारा। जुगल स्वरूप भगवान के दर्शन क के मन आह्लादित भ गेलै शूर्पणखा के। अरे इनका तो देख के के नहीं दीवाना भ जाइ छै भाई। भगवान ततेक सुंदर छथिन जे राक्षसो के मोन भ जाइ छै। जे मनुख है तकरा केना नहि हेतै, आ जे नहि मोन होइ छै तकरा से मनुख नहि भेल। यदि भगवान के देख के मन में व्याकुलता नहीं आयल ओहि प्रेम के प्राप्त करे के लेल। हाँ, हमर सबके एकटा तुलसी दीदी छथिन, दिल्ली में रहै छथिन तुलसी दीदी। मिथिला जानकी जी के सहचरी के रूप में वो प्रसिद्ध छथिन तुलसी दीदी। हुनका घर में हरेक वर्ष ओ 2 दिन जे छै से विवाह उत्सव मनबै छथिन। नोएडा में छथिन, बड़का बड़का महात्मा सब हुनका घर में अबै छथिन। अहाँके वृंदावन के बड़का बड़का महात्मा सब, आ बड़ा दिव्य जानकी जी के जे छै से भव्य उत्सव होइ छनि, विवाह उत्सव मनबै छथिन सब गोटे। ओ एक दिन कानऽ लगलखिन जे मिथिलाके दुर्भाग्य कतेक छै से देखियौ, एतऽ साक्षात भक्ति महारानी जानकी जी प्रकट भऽ गेलखिन भूमि से, स्वयं जगत के स्वामी दुल्हा बनि कऽ आबि गेलखिन मिथिला में, लेकिन सीताराम जी से लोक के प्रेम नहीं भऽ रहल छै। सीताराम जी के भक्ति करे लोक के मन लालायित नहीं छै। संसारक भोग विलास में व्यक्ति लागल रहे और दोबारा भगवान के नाम ल लिअ ताबे इहो सब अपन आगू बढ़ि जेतै। श्री राम जय राम जय जय राम, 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 सीता राम जय सीता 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 राम, जय जय श्याम जय जय श्याम, जय जय श्री वृंदावन धाम, जय जय श्याम जय जय श्याम, जय जय श्री वृंदावन धाम, अवधपुरी वृंदावन धाम, सरजुग कमला मिथिला धाम, अवधपुरी वृंदावन धाम, सरजुग कमला सीताराम, जय जय श्यामा जय जय श्याम, जय जय श्री वृंदावन धाम, जय जय श्यामा जय जय श्याम, जय जय श्री वृंदावन धाम, सीताराम जय सीताराम, सीताराम जय सीताराम, सीताराम जय सीताराम, सीताराम जय सीताराम, राधे श्याम जय राधे श्याम, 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 राधे श्याम राधे श्याम, राधे श्याम जय राधे श्याम, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। अत व्रजन राजपति माधव। तऽ शूर्पणखा के मन में भेलनि जे एहन सुंदर रूप छथिन, कनि जाके परीक्षा लियनि भगवान के जे ठीके हिनका जानकी जी से प्रेम छनि कि हमरा सब सनक सुंदर लोक पर मरीज जेथिन। रुचिर रूप धरी अत्यंत दिव्य रूप धारण कऽ के राम जी के प्रलोभन देलखिन, हम लंका के राजा रावण के बोहिन छी, हमरा से बियाह करू, त्रिलोकी के राजा बना देब अहाँके। भगवान देखबो नहि केलखिन, कियाकि भगवान तऽ निर्मल मन जन सो मही पावा, मोहि कपट छल छिद्र न। या यदि वह रूप धारण कऽ जे असली रूप रहनि वएह लऽ के अबिथिन तऽ भगवान स्वीकार कऽ लेथिन। कपट रूप धारण कऽ केलखिन तऽ भगवान नाक कान कटवा देलखिन लक्ष्मण जी से, जो हम तऽ नहिए करबो बियाह, कियो नहि करतो बियाह। तखन ओ बुझलखिन एहि जगत में भगवान कपट प्रिय नहीं, भगवान के तो निर्मल हृदय प्रिय छनि। आइ देखियो एहि अवतार ओ शूर्पणखा महादेव के शरण में गेलखिन, महादेव के भक्ति केलखिन। महादेव कहलखिन मांगू, कहलखिन आब जे जन्म देब ने अंग विकृत अंग कऽ के हमरा जन्म दऽ देब, समाज हमरा तिरस्कृत कऽ देत, समाज क्यों हमरा प्रेम नहीं करे, लोक हमरा अपमान करे। महादेव कहलखिन एहिसँ की हैत, लोक अपमान करते तखने तो भगवान हमरा दिस ध्यान देती, कियाकि जकर कियो नहीं तकर सुनी रही सकी निर्बल के बल राम। आइ भगवान देखियो वो भगवान लग में नहीं एलखिन है, जा रहल छथिन कंस के सेवा करे, लेकिन भगवान दूरे से इशारा केलखिन है, हे कुब्जा महारानी, हे चंद्रमुखी, हे मृगनयनी, कनी हमरो सबके चानन के दान दऽ दिअ, कनी चंदन हमरो लगा दिअ। स्वर्ण थाल लिए हाथ में कुब्जा अति हर्षा, जगबंदन के अंग में चंदन दे लगा। भगवान के जाके लग में ठार भेलखिन, कहुना एना के देखल भेलै। सुनत रही देखे नहीं नंदलाल सुकुमार, भाई सो मुनि आयो राधा प्राण आधार। आइ तक सुनैत रही अहाँके विषयमे, हमरा पर कृपा कऽ देलियै अहाँ। भगवान के कहुना के चानन लगेलखिन, ग्वाल बाल सबके लगा देलखिन, भैया के लगा देलखिन। भगवान सोचै छथिन ई चंदन के बदला में की दिए, तो भगवान दबी चरण भुज पीठ दवाई, अरुलही चिबुक पकड़ी उचकाई। भगवान पैर से पैर के देव दिलखिन, एक हाथ से डार पकड़ लेलखिन, एक हाथ से थोड़ी के पकड़ लेलखिन, उचका देलखिन, जाके मारलखिन मच्चा, पूरा अंग ओकर दुरुस्त भऽ गेल। पर एते दिव्य सुंदरी भऽ गेलखिन, ततो रूप गुणोदार्य प्रसन्ना प्राह केशवम मुकुंद स्पर्शनात् सद्यो बबू प्रमोदोत्तमा। हिनका देख के स्वर्गक अप्सरा सबके लाज हवऽ लगलनि, मुंह झाँपि लेलखिन, एहन सुंदर तऽ छियै ने, मास्क लगा ले, मुंह देख लेतौ लोग, कहते देखी कुब्जा एहिसँ बेसी सुंदर छै। सब अपन अपन मुंह झाँपि लेलखिन कुब्जा महारानी के देख के। एहन सुंदर भगवान बना देलखिन। भगवान आगू बढ़लथि, शिव मंदिर रहनि कंस महाराज के, ओहि पर धनुष राखल रहे, परशुराम जी देने रहथिन धनुष, और कहने रहथिन जे दिन ई धनुष टूटि जेतै, जिनका हाथे टूटि जायत उनके हाथे मौत है, ध्यान रख। भगवान खेल खेल में करेण बामेन सलील मुद्रतम कृत्वा च सज्जम निमिषेण पश्यताम, तुरंत बामा हाथ से उठा के प्रत्यंचा बांधि देलखिन, तनलखिन, टूटि गेलै, भयंकर आवाज भेलै। तेहि चर कृष्ण मध्य धनु तोरा, तेहि चर कृष्ण मध्य धनु तोरा, भरे भुवन धुनि घोर घोरा, भरे भुवन भरी घोर कठोरा। ले चढ़ावत खैचत काढ़े ले, चढ़ावत खैचत मारे ले, चढ़ावत खैचत काढ़े ले, चढ़ावत खैचत काढ़े, काहुन लखा देखि सब ठाढ़े, काहुन लखा देखि सब ठाढ़े, दम के उदाम जिम जब लहर, दम के उदाम चमकले बिजली जकाँ, भयंकर वज्रपात, भयंकर आवाज। तेहि जन कृष्ण मध्य धनु तोरा, तेहि जन कृष्ण मध्य धनु तोरा, हरे भुवन धुनि घोर कठोरा, हरे भुवन धुनि घोर कठोरा। चढ़ावत खैचत काढ़े, चढ़ावत खैचत काढ़े, काहुन लखा देखि सब ठाढ़े, काहुन लखा देखि सब ठाढ़े। अरे दम कयो दामिनी छिनि सब लहऊं, दम कयो दामिनी धनु नभ मंडल सम भयउ पुनि एहि चरण कृष्ण मध्य धनु एहि चरण कृष्ण मध्य धनु धरे भुवन धुनि घोरा धरे भुवन कंसस्तु धनुषो भंगम रक्षिणाम स्वबलस्य च। कंसक सिपाही सब भयभीत भऽ के भागि गेलखिन जे ई सामान्य बच्चा नहि भऽ सकैए। अरे, जे धनुष के केवल कंस महाराज टा उठा सकै छलथि हेँ, ओहिके अलावा केओ नहि, ओ धनुष के प्रत्यंचा चढ़ा कऽ ओहि 11 सालक बच्चा केना तोड़ि देतै? सब डरा गेलै, भयभीत भेल, खसैत पड़ैत, मुँह कान फुटैत कंस महाराज लग, सरकार, धनुष टूटि गेल, जान बचाओ। कंस भयभीत भऽ गेल। कंस महाराज के भय राति नींद रहल। चारू देश कृष्णे के देखै छथिन, होइ छै ने, कखन मारि देता, कखन वध कऽ देता। भोर में जखन नींद नहि भेलनि, स्नान आदि से निवृत्त भऽ कऽ कंस महाराज 21 हाथ उच्च मंच पर जाकऽ बैस गेलै। अखाड़ा में पहलवान सब देह में तेल लगा रहल है, कुश्ती ले रहल है। कुबलिया पीर हाथी के दारू पिया के गेट पर ओ मुस्तैद कऽ देलखिन। भगवान खेल खेल में कुबलिया पीर हाथी के वध कऽ देलखिन। चानूर मुष्टिक सल तोसल कूट आवाहन केलकनि। भगवान और बलराम भैया दुनू गोटे मिल के एक क्षण में जतेक ओ राक्षस सब रहे, सबटा के वध कऽ देलखिन भगवान। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। जय जय राधा रमन प्यारो राधा रमन। राधा प्यारो राधा रमन। राधा रमन प्यारो राधा रमन, जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा, जय जय सीता रमन, जय राधा रमन, जय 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 जय राधा। हरि बोल। राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय राधा रमन, जय राधा रमन, हरि बोल। राधा रमन, राधा रमन, हरि बोल रे। राधा रमन, हरि बोल, जय राधा हरि बोल रे। राधा रमन, हरि बोल, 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 हरि बोल। राधा रमन हरि बोल, राधा रमन, राधा रमन हरि बोल, राधा रमन, राधा रमन हरि बोल, राधा रमन, राधा रमन हरि बोल, हरि बोल। हरि बोल, हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। राधा रमन हरि बोल, राधा रमन, राधा रमन हरि बोल, राधा रमन हरि बोल, राधा रमन हरि बोल, राधा रमन, राधा रमन, राधा रमन बोल। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय। कतौ से घुमि सकैए। ओकरे सबके युग छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। कंस महाराज के 5 गो पहलवान रहे जे दक्षिण भारत के माहिष्मती नगरी के राजा के बेटा रहे थे। माहिष्मती साम्राज्य में उनकर बड़ा बोलबाला, शल तोसल कूट चाणूर और मुष्टिक, ये पांचों आवाहन केलखिन भगवान श्री कृष्ण के। भगवान कहलखिन हम तो बच्चा छी, हमरा से केना मारि करबै अहाँ? कहलखिन न न बालो न किशोरस्त्वं बलश्च बलिनां वरः लीले वो हतो येन सहस्रद्वीप सत्वभृत। जे 5 जे केवल 6 दिन का अवस्था में पूतना मौसी के बध कऽ देलखिन। आ छठियार दिन पूतना के मारि देलियै। 7 वर्ष के अवस्था में गोवर्धन पर्वत के उंगली पर उठा लेलक और अखन एक गेट पर में कोवलिया पीड़ हाथी रहे जकरा में हजारों हाथी के बल रहे, तकरा खेल खेल में मारि देलियै। आ कहै छी बच्चा छी हम। ओहि सभा में जखन प्रवेश केलखिन भगवान तो जिनकर जेहन भावना ओहि भावना से भगवान के देखलखिन। मल्लानाम शनिर्नृणाम नरवरः स्त्रीणाम स्मरो मूर्तिमान गोपानाम स्वजनो सदाम क्षितिभुजाम शास्ता स्वपित्रो शिशुः मृत्यु भोज पते विराट विदुषाम तत्वम परम योगी। सब अलग अलग भावना से जे पहलवान सब छै तो देखलखिन हमरो से नंबर पहलवान, राजा सब देखलखिन महाराज आबि गेला, महाराज देखलखिन सम्राट आबि गेलै, आ सम्राट जे कंस महाराज ओ देखलखिन हमर मौत आबि गेल, मृत्यु भोज पते। नंद बाबा सनक व्यक्ति सब देखलखिन जे हमर लल्ला आबि गेल, गोपी सब देखलखिन जे ई हमर स्वामी छिया, एहन भावना हुनका भऽ गेलै। समस्त देवगण पुष्प बारिश कऽ रहल छथिन। जिनकी रही भावना जैसी, जिनकी रही भावना जैसी, प्रभु मूर्ति देखी तिन ऐसी, प्रभु मूरत देखी तिन तैसी, राज कुंवर तेहि अवसर आए, राज कुंवर तेहि अवसर आने, मनहु मनोहर तात छाए, मनहु मनोहर तात छाए। जिनकर जेहन भावना ओहि भावना से भगवान के देखलखिन है। पांचों पहलवान आवाहन केलकनि भगवान खेल खेल में दुनू भैया मिल के धोबिया पाट मारैत फेट्टा कसैत रणभूमि में कूद के हस्ताभ्याम हस्तोर बध्वा पद्भ्याम पद्मेव च, हाथ से हाथ, मुट्ठी से मुट्ठी, बाँहि से बाँहि, छाती से छाती, जांग से जांग, छिटकिनी से छिटकिनी लगबैत उठा के पटक के पांचों पहलवान के धूल चटा दे। आब तो कंस महाराज म्यान से तलवार निकाल के बंदी बना लो नंद को, उग्रसेन का वध कर दो, वसुदेव की हत्या कर दो और इस नंद के लाले को पकड़ करके बंदी बना लो। भगवान घिरनी जका नचे, कूदी पड़े ऊपर तत्काला, कूदी पड़े ऊपर तत्काला, कूदी पड़े ऊपर तत्काला, कूदी पड़े ऊपर तत्काला, भयो प्राण बिन कंस भुआला, भयो प्राण बिन कंस भगवान छिटकिनी मारे तुरंत घिरनी जका ओ 21 हाथ ऊंच मंच पर भगवान पहुंच गए। कंस महाराज के पकड़ में झोटा सीधे कूद कर रणभूमि में पटके भगवान एके मुक्का में ओकर प्राण पखेर समाप्त कर दिलखिन। बोलिए प्रेम से वृंदावन बिहारी लाल जय हो। देवतागण सब आकाश से पुष्पक बारिश करऽ लगलखिन है। कंस महाराज के 9टा भाय रहनि, सब दौड़ गेलै। बलराम जी सबके धूल चटा देलखिन एक दिस। सनित्य निबदोर दिग्न धिया तमीश्वरम पीवन बदन वा विचरन स्वपच्छ्वसन। कंस महाराज के लेल विमान आबि गेलनि आकाश से। कंस तो भगवाने के भक्त छथिन, जे चलैत दौड़ैत खाइत पीबैत हँसैत गबैत हरदम श्री कृष्ण हमरा मारि देतथि, श्री कृष्ण मारि देतथि, तऽ ओ मौतोके दृष्टिकोणसँ भगवानके याद करै छलखिन। सबसँ उत्तम भजन छियै जे अपन मौतके याद केनाइ। जकरा अपन मृत्यु याद नहि छै वएह व्यक्ति संसारमे लागि जाइए, आ जकरा याद छै जे एक ने एक दिन हमर ई प्राण चलि जायत, भजन नहि कयल हैत फेर दोबारा भजन कऽ ली, वएह व्यक्ति भजन करै छै, वएह व्यक्ति सत्संग करै छै। नहि तऽ एहि संसारके सबसँ पैघ आश्चर्य की छियै? सुगमम भगवन नाम जिहवाच बस वर्तनी। सबसँ पैघ सुलभ साधन छै भगवान के नाम। कोनो भी देवी देवता के जे नाम छनि एहिमे मेहनत नहि छै नाम लैमे, कीर्तन करैमे। यदि 1 घंटा के टेंडर भेट जाय जे गरियेबा के टोल के, तऽ ठोंठ सुखा जायत, बीचमे चाय बनाबऽ, कनि पानि लाबऽ कतौसँ। लेकिन भगत जखन बैसै छथिन पारायण करै लए, पाठ करै लए, कीर्तन करै लए, 4-4 घंटा प्यास लगै छै, 1 घंटा में हलफ सुखा जेतै गारि पड़े आ दोबारा नाना ने मरिया जे गारि पड़तै ककरो। यदि 1 घंटा 2 घंटा के सजा भेट जाए तो गरियबैत रह, नॉन स्टॉप चुप नहीं भऽ सकै छै, दोबारा नहीं गरिया सकै। लेकिन भगवान के नाम तऽ कंस महाराज दिन राति भगवाने के याद करै छलखिन। और देखियौ एहि भाव से याद करै छलखिन हेँ जे भगवान कहलखिन अहाँके अबै के नहि काज, हम ही अबै छी अहाँ लग, हमरा अहाँके जाय पड़ैए भगवान के दरबार। और कंस के आबऽ नहि पड़लनि, भगवान खर्चा बचा देलखिन, हम ही अबै छी गाड़ी कऽ के, तू के आबऽ, तेल पेट्रोल सब खर्च भऽ जेतऽ तोरा। रावण के उद्धार करै लए भगवान समुद्र पर पुल के निर्माण कऽ देलखिन। ई भक्ति के प्रताप छी, ओ चाहे जनक भऽ जाओ। तुलसी अपने राम को रीझ भजो चाहे खीज, कहुना के लियौ ने भगवानक नाम। एहिमे कोनो नियम नहि छै, आन जतेक काज छै संसार के ओकर नियम छै, लेकिन भगवानक नाम के नियम नहि छै। उल्टा नाम जपत जग जाना, वाल्मीकि भय ब्रह्म समाना, भाय कुभाय अनख आलस हो, नाम जपत मंगल दिशि दसु। खा के पी के सुति के उठि के चलैत दौड़ैत गबैत हंसैत अहाँ कोनो भी क्रियाकलाप करू, अपन इष्ट के नाम लैत रहू, वएह पुण्य अहाँके हैत जे गिरी गहबर कंदरा में बैस कऽ संत महात्मा भगवान के नाम लै छथिन। एहिमे अंतर नहि छै कि ओ लेता तऽ बेसी, हम लेबै तऽ कम, ई नहि छै। तैं ने मोन नहि लगै छै भगवानक नाममे। जै बेसी पुण्य और जै बेसी महत्व छै तै व्यक्तिके सब काजमे मन लगतै, लेकिन नाम नहि हेतै लेल व्यक्ति। अहाँ कहि दियौ अगरबत्ती लेसी लए 4 किलो लेस देत, दीप लेसू 32 टा लेस देत, व्रत कहियो करै लए 7 दिन व्रत कऽ के देखा देत, पहलवान सब अन्न जल के त्याग कऽ देतै, लेकिन वएह कहियो कनि 1 घंटा कीर्तन कऽ के देखा, कनि चलू पाठ करै लए, कनि चलू आरती में, 5 गोटे फक फक करे देबै, कोना के कीर्तन कऽ रहल छथि की ओ लोक। लेकिन अखने जे हुरदंग पार्टी गेलै ताहिमे देखलियै कते लोक छलै। सरस्वती महारानी तऽ काल्हि से मोन बनेने हेतै जे कखन ई सब हमरा जल में जाके छोड़ि दिया, मोन माहुर भऽ गेल हेतै। तते रंग बिरंग के भोजपुरी गीत सुनेलकै ने 24 घंटा में, हुनका तऽ भय तऽ बगल में कतौ पोखरि रहितै तऽ कूदि जैतौ, ई सब किया हमरा छोड़त, हम ही चलि। एहि तरह विदागरी होइ छै। भगवती बेटी के समान छथिन, माँ के समान छथिन। माँ बेटी के विदागरी काल में केहन सब समय रहै छै। पहिले लोग समदाउन गाबि के भगवती के देल जाइ छलखिन। आइ भोजपुरी गीत, अच्छा की गीत बजत रहे पता है? मेरे सैया जी के साथ मेरा ब्रेकअप हो गया। ई बजैत भगवती के जाके पकड़। अहाँ सब तऽ ध्यान देलियै नहि, मोन नहि माहौर हेतै, की सोचती रहो, इएह दुआरे तऽ ज्ञान नहि दै छथिन। ओ की ज्ञान देथिन? अगर कहीं बेसी ज्ञान दऽ देबै तऽ इएह गीत सुनायत हमरा, ब्रेकअप हो गया। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। भगवान श्री कृष्ण के, राम कृष्ण के कहुना आराधना करबे फल भेटबे करते। भगवान उद्धार केलखिन कंस के, माता पिता के उद्धार केलखिन जेल से, उग्रसेन जी महाराज के बंदी गृह से मुक्त कऽ के राज तिलक करै छल भगवान, राजा बना देलखिन। माता महम तु उग्रसेनम यदुनाम अकरो नृपम। भगवान कहलखिन नाना जी अहाँ राजगद्दी पर बैसू और अहाँ जे जे शासन करबै ओ हम अहाँके आज्ञा के पालन करब। उग्रसेन जी के भक्ति छनि जे भगवान श्री कृष्ण कहै छथिन नाना जी अहाँ जे जे आदेश करबै से हम अहाँके पूरा करब, हम अहाँके सेवक छी। उग्रसेन जी के नेत्र सश्रुधारा बहऽ लगलै। एकटा संतान रहे जेल में बंद कऽ देलक और एकटा दोभित्र हमर जे जेल से निकालि के जकरा राजगद्दी पर बैसबाक चाही वो अपने नहि बैस के हमरा राजगद्दी दऽ रहल। भगवान की राजगद्दी पर भी, भगवान तो एना राजा छथिन, हुनका राजगद्दी पर बैसती तहन राजा हेतै। राजा तऽ राजा कतौ रहतै तऽ राजे रहतै। सिंह जतऽ रहै छथिन ओ राजे बनि कऽ रहै छथिन, ओ चाहे जंगल में रहो चाहे पिंजरा में रहो, राजा छी। बड़ा धूमधाम से भगवान के उपनयन संस्कार भेलनि। भगवान अध्ययन करे के लेल विदा होबऽ लगलै तऽ नंद बाबा के विदा केलखिन, बाबा हम आयब जरूर। नंद बागवाल बाल सब लऽ के चलि गेलखिन वृंदावन। भगवान मध्य प्रदेश आबि गेलथि, सांदीपन मुनि के आश्रम, काश्यम सांदीपणिम नाम हेवंती पूर्वासीनम यथोपसाद्यतो दांतो गुरु वृत्ति मनिंदिता। बड़ा संयम पूर्वक, बड़ा अनुशासन पूर्वक भगवान डिसिप्लिन के पालन करैत गुरु के सेवा करैत, गुरु जी के गुरु माँ के सेवा करैत जीवन में, शिष्य जीवन में, छात्र जीवन में अगर अनुशासन नहीं है तो विद्या के प्राप्ति नहीं है। विद्या महारानी ओकरे हृदय में प्रवेश करै छथिन जकरा हृदय में अनुशासन रहै छै, डिसिप्लिन रहै छै। तैं अनुशासन बड़ जरूरी छै, विनम्रता बहुत जरूरी छै। विद्या विनय निपुण गुण शीला, विद्या से विनम्रता, विनम्रता से निपुणता, निपुणता से दक्षता, दक्षता से कुशलता, ई सब जखन जीवन में अबै छै तखने विद्या हृदय में आबि कऽ भंडार भरि जाइ छथिन। सरकार कहै छथिन हमर सबके गुरु महाराज जे आकाश में विद्या सब घूमैत रहै छथिन, राति के विद्या सब अष्ट सिद्धि नवनिधि विद्या सब आकाश में विचरण करैत रहै छथिन जे के सुपात्र व्यक्ति है जे हमरा ग्रहण करत। ओ सब घूमैत रहै छथिन, ऋषि मुनि महात्मा सब विचरण करैत रहै छथिन हमर कृपा प्रसाद के लेल। यदि जीवन में विनम्रता नहीं हो, विनम्रता की छियै? रघुनाथ जी गुरुकुल गेलखिन पढ़े के लेल, ओकर पहचान की छै जे गुरुकुल गेलखिन पढ़े लेल। प्रात काल उठी के रघुनाथ, प्रात काल उठी के रघुनाथ, मात पिता गुरु नाम नाथा, मात पिता गुरु नाम माथा, आय सुमागी करहि पुर काजा, आय करमपुर काजा, देखि चरित हर्षित मन देखा, देख चरित हर्षित मन राजा। विद्या विनय निपुण गुण शीला, विद्या विनय विपुल गुण शीला, खेलहि खेल सकल नृप लीला, खेलहि खेल सकल नृप लीला, जाकी सहज श्वास श्रुति चारी, जाकी सहज श्वास श्रुति चारी, सोहरि पढ़ यह कौतुक भारी, सोहरि पढ़ यह कौतुक भारी। मिले पढ़न रघुराई, अल्प काल विद्या सब आई। जाकी सहज श्वास श्रुतिचारी, जिनकर श्वास प्रश्वास से चारू वेद प्रकट भऽ जाइ छथि, ओ भगवान गुरुकुल परंपरा के क्षुण्ण राखे के लेल, समाज के ई शिक्षा दे के लेल बिना गुरु के शरणागत भेने बिना अहाँके विद्या के प्राप्ति नहीं हैत, संस्कार नहीं हैत, आचार विचार नहीं हैत, धर्म नहीं हैत, विद्या विनम्रता नहीं हैत, सज्जनता सुशीलता नहीं हैत, कि भगवान जगत के शिक्षा देलखिन। प्रातः काल उठी के रघुनाथ सबके प्रणाम करै छथिन, पहिले माताजी पिताजी गुरुजी और अपना से ज्येष्ठ श्रेष्ठ जे व्यक्ति भेटै छथिन सबके प्रणाम करै छथिन। आइ काल्हि लोक मंदिर खूब जाइए, महात्मा सब भगत सब भेट जाए तो खूब प्रणाम, एक बेर में तीन, एक दिन में तीन तीन बेर प्रणाम, उतरे चढ़े जाए प्रणामे पर प्रणाम, लेकिन अपना घर के देवता के प्रणाम नहीं, अपना माता पिता के प्रणाम नहीं, अपना स्वामी के प्रणाम नहीं। असली देवता के पहले प्रणाम करियो, उम्हर से जहन रिजल्ट भेट जाए तखन हम सब दै तैयारे छी। माता पिता के रोज प्रणाम करियो, ई नहीं जे केवल दिलिये टा जाए काल में, रोज प्रणाम। सास ससुर के रोज प्रणाम करियो। प्रणाम करे के अर्थ की छे? हाल चाल पूछने, हाल चाल पूछने हुनकर की गति छे, उनका जीवन में सुख छैन कि दुख छैन। जखने लोग जते लग में तहने ना हाल चाल पूछते हैं, आ जेबे नहीं करते हैं। ताहि दुआरे यदि सेवा नहीं करबनि तऽ आशीर्वाद कतऽ से भेट? आशीर्वाद मंगनी में नहीं भेटै छै, आशीर्वाद भेटै छै सेवा से। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। सीताराम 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 जय सीता। सीताराम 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 जय सीताराम, राम सीताराम राम जय सीता। सीताराम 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 जय सीताराम। सीताराम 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 जय सीताराम। राम सीताराम सीताराम जय सीताराम। सीताराम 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 जय सीताराम। राधे श्याम जय राधे श्याम। राधे श्याम जय राधे श्याम। यानी प्रेम से हरि बोल। राम सीताराम सीताराम जय सीताराम। सीताराम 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 जय सीताराम। राम सीताराम जय सीताराम। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो विद्या विनय निपुण गुण शीला, खेल ही खेल सकल नृप लीला। केवल 64 दिन में भगवान समस्त विद्या के ग्रहण कऽ लेलखिन। 64 दिन में, हाँ 64 दिन तो बहुत दूरक बात छै महाराज जी। महर्षि धौम्य जी के एकटा शिष्य रहथिन जिनकर नाम रहे उपमन्यु। महर्षि धौम्य के एकटा और चेला आरुणी के कथा पढ़ने मन बचपन में, आयर टूटल रहे, पानि बहऽ लगल रहे खेत के, जाकर सुति रहलखिन। एके दिन में हुनका वरदान भेट गेलनि गुरुजी के। एक दिन में गुरुजी पटेलखिन आयर टूटि गेलै, पानि बहि जेतै तऽ फसल बर्बाद भऽ जेतै, जाओ। बार बार देलखिन माटि, काँच माटि, गील माटि, बहि जाय। लाचार अपने सुति रहलथि आयर पर, पानि के रोकि के, आ ओ देह फूलि के भऽ गेलनि अल्हुआ, सिद्ध भऽ गेलनि पानि। राति में जखन चेला के नहीं देखलखिन शयन करे काल में, तो पुछलखिन हमर चेला कतऽ यौ? ओ तऽ गेल जे खेत पर, काल्हि से कहाँ आयल अखन तक? राति में एलखिन ताके देखलखिन सुतल चेला। चारि पांचटा विद्यार्थी जल्दी से तुरंत बड़का बड़का माटि देलकै, तुरंत आयर भऽ गेलै। प्रसन्न भऽ कहलखिन चेला, समस्त वेद वेदांग न्याय ज्योतिष समस्त विद्या अहाँके तत्क्षण प्राप्त भऽ जायत। सेवा से विद्या के प्राप्ति होइ छै। गुरु यदि प्रसन्न नहीं भेला तऽ सेवा की प्राप्त है? गुरु मेहरबान तऽ चेला पहलवान। ई भारतवर्ष छियै। पढ़े काल में विद्यार्थी के यह सोचबाक चाही, माता पिता के कर्तव्य छनि जे एकटा जरूर कथा अपना बच्चा के सुनेबाक चाही, हरेक विद्यार्थी के। एकलव्य सनक बालक गुरु द्रोणाचार्य के माटि के मूर्ति बना के बैस के अभ्यास केलखिन, अर्जुन सनक विद्वान भऽ गेलखिन। गुरुजी के मूर्ति लग में बैस के। तैं भारतवर्ष में मूर्ति के पूजा होइ छै, मूर्ति के सामान्य नहीं बुझबाक चाही, कण कण में भगवान छथिन। तो यदि गुरु द्रोणाचार्य के मूर्ति लग में बैस के एकलव्य विद्वान भऽ गेला, तऽ की हमसब गुरुजी लग में बैसो के विद्वान नहीं भऽ सकै छी? भावे नहीं रहे, ई भाव रहे फीस दै छियनि पढ़े लेलहुँ। अधीत विद्या आचार्यम ऋत्विजो दत्त दक्षिणा, भागवत में लिखल छै। पढ़ला के बाद गुरुजी से संबंध समाप्त, ओहिके बाद गोरो तोरो नहि, किछु नहि, जखन पढ़लहुँ तखन पढ़लहुँ, दक्षिणा भेट गेल, पंडित जजमान के संबंध समाप्त। लिखल छै अधीत विद्या आचार्यम ऋत्विजो दत्त दक्षिणा, दक्षिणा भेट गेल, आब दोबारा उलट के नहीं तकवा गया, पढ़ि लेलहुँ, आब गुरुजी कहियो खोजो काज नहीं करवा गया। ई विद्या रहते? सोचियो अहाँ। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भगवान समस्त विद्या ग्रहण केलखिन हैं और जखन दक्षिणा दै के बेर एलनि, गुरु माता के एकटा पुत्र जे समुद्र में डूबि के मरि गेल रहथिन, भगवान गुरुवैन के एखक नोर देखलखिन, गुरु पुत्र के लेल चिंता रहनि। भगवान समुद्र लग में पहुंचलखिन, समुद्र में शंखासुर नामक राक्षस बच्चा के मारि देने रहे। भगवान ओहि शंखासुर के वध कऽ देलखिन। वएह पांचजन्य शंख भगवान धारण करै छै। शंख तैं बड़ा पवित्र होइ छै। शंखक ध्वनि जतऽ होइ छै ओतऽ भूत प्रेत पिशाच उपद्रव नहि भऽ सकैए। शंख जतऽ रहै छथिन ओतऽ लक्ष्मी के वास होइ छनि। शंख नित्य पूजा हेबाक चाही। भगवान पहुंचला जमपुरी। जमराज के कहलखिन गुरुपुत्र के इनके दिया, गुरुपुत्रम इहानी तम निजकर्म निबंधनम। गुरुपुत्र के इनके दिलखिन और ऐन के गुरुवैन के सौंप दिलखिन। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। हारमोनियम बना दिया। भगवान वापस आबि गेलथि मथुरा नगरी। मथुरा जखन भगवान एलखिन तऽ भगवान के प्रिय सखा उद्धव जी महाराज एलखिन भगवान के भेंट करे लए। शिष्यो बृहस्पति साक्षात उद्धव बुद्धि सत्तम वृष्णिना प्रवरो मंत्री कृष्णस्य दयित सखा। वृष्णि वंशी के प्रधान छथि, प्रधानमंत्री छथि उद्धव जी, और पढ़े में बड़ा विद्वान बुद्धिमान, साक्षात बृहस्पति जी के शिष्य छथिन। हिनकर महिमा की कहू, ई भगवान से अणुमात्र कम नहीं छथि। जहिना भगवान के स्वरूप छनि तहिना उद्धव जी के छनि। उद्धव जी एलखिन, पुछलखिन बसदेव जी से हमर प्रिय मित्र सखा कतऽ छथि? कहलखिन ऊपर हेतै छत पर। उद्धव जी कनि जाके भजियौ तऽ जहिया से एलै तऽ गुरुकुल से ओहि दिन से नीक से गप नहि करै छथि। ऊपरे में सब चीज भऽ जाइ छनि, भोजन तोजन सब किछु, शयन स्नान सब चीज, नीचा उतरितो नहि छै। बातो करबनि तऽ आबै छी ऊपर से। आखिर की कारण छै? मित्रे मित्र के हृदय के बुझि सकैया। कनि जाके भजियौ। उद्धव जी जे ऊपर एलखिन तऽ देखलखिन भगवान के नेत्र सश्रुधारा बहैत। भगवान छत पर में वृंदावन दिस ताकि के कनि रहल छै, आँखि से अश्रु के झड़ी लागल छै। कियाकि भगवान कहने रहथिन गोपी सबके जे आइ जा रहल छी, काल्हि रह, परसू वापस आबि जायब। कई महीना बीत गेलै, आइ वृंदावन के याद आबि गेलै। यशोदा मैया के दूध रोटी, ओ माखन, ओ प्रेम, ओ गोपी के, ओ ग्वाल बाल के स्नेह, ओ गाछ गौचारण लीला, ई सब स्मरण आबि गेलै। कानऽ लगलखिन भगवान। तमागतम समागम्य कृष्णस्यानुचरम प्रियम। उद्धव जी के देखे तरी भगवान नोर पोछा लगलखिन। उद्धव जी कहलखिन श्याम सुंदर कन्हैया, जगत के स्वामी भऽ के ई दशा क्या किन रहल छी अहाँ? उद्धव जी के सब चीज बुझा देलखिन सबटा। उद्धव जी कहलखिन तऽ एहि कानी किया छी, कनिए दूर पर तऽ छै वृंदावन, चलू जाके देख लेबै। कहलखिन यह तऽ मुश्किल है, यदि एक बेर आब कदम दऽ देबै तऽ वापस नहि आबि सकै छी, कियाकि प्रेम तऽ और बढ़ि गेल हेतै वियोग, प्रेम कम थोड़े भेल हेतै। सामने मे रहै छै तऽ प्रेम कम रहै छै, आ जखन वियोग होइ छै तऽ प्रेम बढ़ि जाइ छै। आब नहि जा सकै छै। एकटा अहाँ काज कऽ दिअ, हमर परम मित्र छी, कनि जाकऽ गोपी सबके बुझा दियौ जे हमरा लेल ओ नहि कानय। हमर नंद बाबा यशोदा मैया के बुझा दियौ जे हमरा दिन राति याद करै छै, आ ओ याद करै छै तऽ हमरो मोन ओते टांगल रहै। अखनो लोग जे चर्चा कऽ दै छै तऽ ओ आदमीके पता चलै छै कि नहि? कहै छै लगे केओ चर्चा कऽ रहल है, उकासी हेबऽ लगै छै, हिचकी हेबऽ लगै छै, सरकि जाइ छै, अनेक तरहक बात याद आबि जाइ छै व्यक्तिके। अहाँ जाके कनि हुनका सबके बुझा दैतियनि जे जहन एहन निष्ठुर छथि ओ कृष्ण तऽ हुनका से प्रेम किया करै छी, ओ प्रेम तोड़ि लिअ, प्रेम करै योग्य नहि छथि। भगवान पत्र लिख के देलखिन, उद्धव जी विदा भेला। जखन वृंदावन एलखिन तऽ वृंदावन के तऽ अद्भुत महिमा छै महाराज। वृंदावन के वृक्ष को मरम न जाने कोई, डारी डारी और पात पात श्री राधे राधे हो। सब जगह राधे राधे गुंजायमान होइत रहे। चारि पांच टा देखलखिन गोपी सबके पानि भरे के लेल बंसी बट पर बैसल, आ गोपी सब बात कऽ रहल छी अपना में। एकटा गोपी उद्धव जी ठाढ़ भऽ गेलथि, गाछक छाया रहे, आमा गाछ के नीचा में बैस गेलखिन सुस्तायल। ओ गोपी सब गप करैत रही अपना में। एकटा गोपी कहैत रहथिन, एकटा बात कहूँ सखी, आइ तऽ जुलुम भऽ गेल, भोरे भोर जाइत रही दूध दही बेचे के लेल, अचानक श्याम सुंदर कन्हैया आबि कऽ गट्टा पकड़ि लेलथि, कहलनि जे तू जे रोज हमरा आनंद बाबा के गेट लग दऽ जाइ छी से अगर टैक्स लगै छै से बुझल छौ तोरा सबके? हमर नंद बाबा के रोड छै, टैक्स जमा कर। कहलनि की टैक्स लेब? तऽ जल्दी से मटकूरी राख एतऽ एकटा, नहि मटकूरी दैतियनि तऽ गट्टा नहि छोड़तै। मटकूरी देलनि तहन छोड़लै। ओ दोसर सखी कहलखिन अहाँके तऽ से भेल, हमरा तऽ की कहू, बुढ़िया सौस देलकै हमर जे दूध बेचने आ घैलामे लऽ कऽ जाइत रहियै, आ जखन गेलियै मालिक के दूध पहुँचाबै के लेल, पता नहि कतऽ से छेद कऽ देलखिन, गुलेती मारि देलखिन भगवान पाछू से, ओ दूध सबटा बहि गेलै, भगवान पी लेलथि अपन। आ ओतऽ ओ एना कऽ घैला जे ढारलकै तऽ किछु कतहु नहि। मालिक कहलकै लगे तू ठकै लेला हमरा, तो गाम पर जाके साउस के कहलियै तऽ ओहो दुमका देलक। तेसर सखी कहलकै अहाँके तऽ ई भेल, हमर बुढ़िया के मोन रहे एहि दालि के तड़का खाय, दालि के तड़का बनबैत रही, वएह काल में श्याम सुंदर कन्हैया आबि गेलखिन तऽ हम तऽ हुनका में लागि गेलहुँ, दालि में नमक दै के जगह पर चीनी दऽ देलकै, बगले में रहे शक्कर दऽ देलकै। बुढ़िया जे खेलकै तऽ कहलकै महाराज तऽ पहिले कनि खा कऽ देखा तऽ केहन छै। पुतोहु कहलकै ई केना हेतै, पहिले ई खेथिन तहन ने हम खेबै। नहि नहि पहिले खा कऽ देखा, मोन कतऽ उड़ल रहै छौ तोहर, एहिमे तऽ चीनी छौ। कहुना के जान बचल। एहि तरहे जो सुनलखिन उद्धव जी तऽ कहलखिन देखियौ ई सबटा बकलेल छै, पागल नहि तऽ भऽ गेल छै, लगे भइए गेल हेतै हुनकर वियोग में पागल भऽ गेल। श्याम सुंदर मथुरा में छथिन। ज्ञानी के जे बुद्धि छनि ओ कहै छथिन भगवान मंदिर में छथिन, आ भगत के मन भगवान हमरा संगे में छै। हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगट होही मैं जाना, अग जग में सब रहित विराज। अग जग में सब रहत उदासी, प्रेम ते प्रभु प्रगटे आगी, प्रेम ते प्रभु प्रगटे आगी। भगत के लेल भगवान सर्वत्र छथिन। ज्ञानी तऽ कहै छथिन भगवान एकेठाम रहै छै, तऽ ज्ञानी भक्तमयी ताहि दुआरे अंतर छै। उद्धव जी एलखिन, नंद बाबा स्वागत केलखिन, यशोदा मैया स्वागत केलखिन, पुछलखिन सबटा हालचाल। कानऽ लगलखिन नंद बाबा, अपि स्मृति न कृष्ण, की कृष्ण हमरा सबके याद करै छथि। गर्गाचार्य जी कहने रहे तो भगवान छियै, लेकिन ई मोन नहि माने, ई मोन कहै छै हमर बेटा छियै, बेटा के भगवान केना मानि? यदि भगवान मानि लियौ तऽ हुनकर पूजा करियौ एक जगह, और बेटा मानै छियनि तऽ हुनकर सर्वत्र जे हुनकर लीला छनि सब ठाम ओ देखाइ पड़ै छै। भगवान तऽ घरे में मंदिरे ठाम ने, और यदि अपन केओ प्रियतम हुनका मानि लियौ तऽ सर्वत्र हर घड़ी हर पल हुनकर स्मरण होइत रहै छै व्यक्ति। कानऽ लगलखिन यशोदा मैया, हमर लला के के खाय लए भोरे भोर दै छै? 4 बजे भोर से कह लगे छला, लला मैया भूख लागल है और अहाँ नहाय छी, अहाँ काज करै छी, लला पर ध्यान नहीं है, आब लला केना खाइ छै? उद्धव जी कहलखिन अहाँ सब धन्य छी, अहाँ सनक पुण्यात्मा एहि जगत में क्यों नहीं भऽ सकै। न माता न पिता तस्य न भार्या न सुतादयः नात्मीयो न परस्यापि न देहो जन्म एव वा। जिनका वेद कहै छथिन नहि हुनकर माय छनि, नहि हुनकर बाप छनि, नहि ओ शरीर धारण करै छथि, नहि हुनकर कुटुम्ब छनि, ओ अजन्मा छथि। अजन्मा कहले छै ने भगवान के, अजन्मा, अज मने की अजन्मा, ब्रह्म स्वरूप। लेकिन देखियो अहाँ सब भक्ति द्वारा हुनका अपना बंधन में बांधि लेलियै। जे हरि व्यापक छथि ओ कनिटा के पेट में आबि के संपूर्ण जगत के धारण करे वाला भगवान एकटा पेट में आबि के रहि सकैया? 9 महीना तक बंद भऽ सकैया? ई अलौकिक बात छै कि नहि से हमरा कहू। यह चरित जे गावही हरि पद पावही ते न परही भव कूपा। भय प्रगट भगवान देखा देलखिन जे हम अपना भगत के लेल की नहि कऽ सकै छी। उद्धव जी महाराज के बड़ा राजसी स्वागत भेलनि। भोर भेला पर उद्धव जी गोपी सबके भेंट करे लए गेलखिन। गोपी सब भगवान के वियोग में व्याकुल छथिन। ई जे देखलखिन तऽ लगलनि जेना कि श्याम सुंदर कन्हैया आबि गेलथि, कियाकि स्वरूप एके रंग रहनि। दौड़ गेलखिन समस्त गोपी सब, हमर कन्हैया आबि गेलथि, कन्हैया। हल्ला भऽ गेलै, कन्हैया जी आबि गेलखिन। सब गोपी घरक काज छोड़ि के, लेकिन जखन लऽ गेलखिन तऽ देखलखिन नहि, कन्हैया नहि छै, ई तऽ कन्हैया सनक मुँह कान बनेने लगे ठके ले कोनो बहुरूपिया आबि गेल। चल चल चल। उद्धव जी कहलखिन हम उद्धव छी, हुनकर दूत छियनि, संदेश वाहक छियनि, हम चिट्ठी लऽ के एलहुँ। सब गोटे चारू दिस सब बैस गेलखिन। जकरा से प्रेम रहै छै ने ओकर समाज सुनैमे बड्ड नीक लगै छै व्यक्ति। सब घेर के बैस गेलखिन, हमर सबके संदेश लऽ के एलथि उद्धव जी। की संदेश? कहलखिन बस इएह जे कहलथि जे हमरा सनक छलिया से प्रेम कऽ के की हैत, निष्ठुर से प्रेम कऽ के की हैत, ओ प्रेमक की मोल अहाँ सबके देलथि, अहाँके मन चोरा के चलि गेला, अहाँके ठकि के चलि गेलथि, एहन छलिया से प्रेम। सखी सब कानऽ लगलखिन, कहलखिन बड निष्ठुर छथि श्याम सुंदर कन्हैया, जखन एतऽ रहे तखनो कनबिते रहलथि, ओतौ जाकऽ आइ कनबी कनैये रहल छै। हमरा सबके तऽ भेल जे कोनो संतोष रूपी वचन रूपी चिट्ठी पठियतथि, लेकिन ई तऽ बदनाम करैके लेल एकटा संदेश वाहक के पठा देला। अरे प्रेम करे काल में ककरो से नहीं पूछलिए जे हम अहाँ से प्रेम करी या नहीं करी, और आब केओ दोसर व्यक्ति बुझि गेल बात। प्रेमी के खतरा कखन छै? जखन दोसर व्यक्ति बुझि जाइ छै प्रेम के विषय। गोपी सब कहऽ लगलखिन बुझि गेलियनि हुनका, अजुका छलिया नहीं छथि उद्धव जी। उद्धव जी कहैत रहनि जे एक बेर कहि देबै तऽ गामक ग्वारिन सब छियै सबटा गोपी सब, सब केहन गेलै प्रेम त्रेम ककरा कहै छै, भक्ति ककरा कहै छै, तुरंते मोन के तोड़ि के विदा हो जेतै। गोपी सब कहलखिन अहाँ नहि चिन्है छियनि हुनका, अहूँ सावधान रहब। मृगयोरिव कपिंद्रम विदधे लुब्ध धर्मा स्त्रीमकृत विरूपा स्त्री जितः कामयानम। उद्धव जी कहिया से चिन्है छथिन भगवान के? मथुरा जहिया से गेलखिन तहिए से ने, ओहिसँ पहिले नहि ने। गोपी कहलखिन अहाँ हमरा की कहब हुनकर उपराग, हम अहाँके सुनने छी। सुग्रीव के भाई के नाम की रहे? बाली। बाली के और से जाके बांध चला दिलखिन। अब एहिसँ पैघ छल की भऽ सकैए? सुनू हुनकर करनी सब, अहाँके नहि पता है, हुनका हम बहुत पहले से चिन्है छियै। राजा बाली के छल से मारि देलखिन। शूर्पणखा के भेलै बियाह करी एहन सुंदर आदमी देख के, कहलखिन हम तऽ नहिए करबो, दोसरो दुनिया में नहीं केओ करतो, कम से कम छोड़ि दैथिन, नाक कान काटि देलखिन। कतौ जे बियाह दान हेतै तऽ मुँहे देखाइ छै सबसँ पहिले, नाक जे कटल रहतै बियाह नहि हेतै। एहिसँ पैघ छलिया भऽ सकैए केओ? ओतबी नहि, राजा बलि के द्वार पर पहुंच गेलखिन। तदवामनम रूपम अवर्धताद्भुतम, गेलखिन टुनमुनिया बनि कऽ एक रति के, कहलखिन 3 डेग भूमि दिअ। राजा बलि सोचलखिन ई 3 डेग कते कते दऽ दै छियनि, संकल्प केलखिन तऽ देखबै कला मे छोटकी पैर आ लै कला मे बड़का पैर। ओ मिथिला नहि एलखिन एतऽ तऽ बनि दैते लोक सब। आँय? ई चतुराई मिथिला में चलते जेना ठकि लेलखिन राजा बलि के, केओ कहनार नहि रहनि। राजा बलि कहि सकै छलखिन ने, जे पैर देखेलहुँ वएह पैर से नापू। नापे कला नवरा देलखिन। तऽ कहै छथिन बलिमपि बलिमत्वा बेष्ट यद ध्वांश यद वह। राजा बलि के जाके छल करेलखिन। यदि हिनका सबके छल केलखिन तऽ हमरा छल केलनि तऽ कोन भारी बात। उद्धव जी के तऽ ज्ञान के अभिमाने समाप्त भऽ गेलनि। कहलखिन हमरा की ज्ञान है, ज्ञान तऽ एकरा सबके छै, हमरा तऽ होइ छलै सामान्य ई सब गाम घर के लोक छै, लेकिन एकरा लगमे तऽ भगवान के बड़का बड़का बायोडाटा सबटा छै, एकरा सबके मोन नहि तोड़ि सकै छै। गोपी सब कहलखिन तै ई एतेक बुझैत हुनका से प्रेम करै छियनि, कियाकि ओ घट घट के वासी छिया, हरेक व्यक्ति को प्राण छथिन, सभक को परम पिता परमेश्वर छथिन, तै हुनका छोड़ के दोसर से प्रेम कऽ के की हेतै। हे नाथ हे रमानाथ ब्रजनाथ आरती नासन मग्न मुद्धर गोविंद गोकुलम बृजनी गोपी सब काना लगलखिन। तीसरी लग गोपी सब विलाप कऽ रहल छथि भगवान के वियोग में। हे उद्धव जी, तैयो हुनके टा से प्रेम करब, भले हमरा संगे छल केले। चानन भेल विषम सर रे भूषण भेल चानन भेल विषम सर रे भूषण भेल सपन हरि नहीं आयल रे गोकुल गोकुल गिरधारी गोकुल गिर। एक सरी ठाड़ कदम तर रे पथ हे रथ मुरा। एक सरी ठाड़ एक सरी ठाड़ कदम तर रे पथ हेरत मुरारी पथ हेरत मुरारी हेरत। हरि बिनु हृदय दगध भेल रे झामर भेल साड़ी। हरि बिनु हृदय दगध भेल रे झामर भेल। बध लागत काय। चंद्र बदन नहीं जीवत रे बध लागत काय। विषम सर रे भूषण भेद। बनई विद्यापति तन मन रे सुनु गुणमति नारी। भनहि विद्यापति गौल रे सुनु गुणमति नारी। सुनु गुणमति नारी। बाबा विद्यापति जी का रचना संपूर्ण गोपी सब जते विरह वेदना छै तकरा कम से कम 1000 कविता कवितावली में लिखने छथिन, 1000 से ऊपर। आज आओत हरि गोकुल रे पथ चलू झट झारी। आज आओ हरि गोकुल रे हरि बोल। चलू झट आज आओ हरि गोकुल रे पथ चलू झट झारी। ओ चानन भेल विषम सर रे भूषण भेल भारी। चानन भेल विषम सर रे भूषण भेल भारी। ओ आज आवोत हरि गोकुल रे झट चलू झट। आज आवोत हरि गोकुल रे पथ चलू झट झारी। आज आवोत हरि गोकुल रे पथ चलू झट। आज आवोत हरि गोकुल रे पथ चलू झट झारी। पथ चलू झट पथ चलू झट झारी। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। गोपी के विलाप, गोपी के विरह वेदना को संतप्त करे भगवान प्रकट भेलखिन, दर्शन दिलखिन। ई प्रेम देख के उद्धव का अभिमान समाप्त भ गेलनि। आशा महो चरण रेणु जुषाम हम श्याम। आश्चर्य लगलनि। अच्छा, भगवान के भगवान मानै छलखिन, लेकिन ई बुद्धि नहीं रहनि जे भगवान जब हमरा चिट्ठी दऽ रहल छथि, भगवान कतौ नहीं छथिन, भगवान तऽ सर्वत्र छथिन। आइ जे देखलखिन सर्वत्र लीला पूर्ण लीला, खसि पड़लखिन। आयल रहे जे एक दिन में गोपी के मन के तोड़ि के आबि जेबै, अहाँ चुटकी बजेबै, सबके मन के क्लीन एंड क्लीन कऽ देबै। लेकिन उद्धव जी के 6 महीना लागि गेलै। उद्धव जी घूमि रहल छथि वृंदावन। भगवान कहलखिन चलू ने आब। कहलखिन सरकार जायके नहि मन भऽ रहल है। आसाम हो चरण रेणु जुसाम हम श्याम वृंदावने किमपि गुलमलतो सधीना। एकटा वरदान दऽ दिअ, एहि वृंदावन में कतौ जन्म भऽ जाय, घास पात में कतौ जाय नहि पड़े। भगवान कहलखिन एहिसँ की हेतै? कहलखिन एहि गोपी सबके चरण रस जे उड़ि कऽ पड़तै ने, हमर जीवन धन्य भऽ जायत। उद्धव जी अखनो गोवर्धन जी के परिक्रमा करै छियै ने, कुसुम सरोवर, कुसुम सरोवर में अखनो उद्धव जी निवास कर रहल छथि, लोक दर्शन दै छथिन अखनो संत महात्मा सब। उद्धव जी जखन जाय लगलखिन हैं तो वंदे नंद व्रज स्त्रीणाम पादरेणु भीक्ष्ण सह, गोपी के चरण रज के मोटा बन के कपार पर लऽ के चरण धूली के जमा के ले, पैर के गर्दा झाड़ि झाड़ि के ओकरा मोटा बन के माथा पर लऽ के भरि दिन देह में लगबै छै। किशोरी तेरे चरणन की रज पाऊं। भगवान के चरण रज, राधा रानी के चरण रज, गोपी के चरण रज लेने बिना भक्ति प्रवेश नहीं कऽ सकैए। भक्ति एतेक सामान्य चीज नहीं छथि। आगू भगवान कुब्जा जी के घर गेलथि, अक्रूर जी के उद्धार केलखिन। कंस महाराज के दूटा पत्नी अस्थि प्राप्ति अपन नैहर गेलथि। जरासंध पिता छथिन, ससुर रहथिन कंस के। बड़ा क्रोध हलनि जे हमर बेटी के विधवा बना देलक, संपूर्ण मथुरा के विधवा बना देबै हम। तै सक्षोहिणी सेना लग आक्रमण केलखिन, लेकिन कृष्ण बलराम दुनू गोटे मिल के तेजमय रथ पर विराजमान भऽ के सबके मूली गाजर जकाँ काटि देलखिन। जरासंध के छोड़ि देलखिन भगवान। 17 बेर युद्ध करे लेलनि, अंत में 18 बेर 10टा ब्राह्मण के बजा के कहलकनि अहाँ सब पूजा पाठ करू, हमरा लेल अनुष्ठान करू, हमर विजय प्राप्त हुए, रुद्राभिषेक करू, महादेव पूजा करू, महादेव के प्रसन्न करू। ब्राह्मण देवता सब कहलखिन सरकार दक्षिणा की भेटतै से कनि कहि दिअ। जरासंध कहलखिन जीत जायब तऽ जे कहब से, लेकिन यदि हारि केलहुँ तऽ सबक गर्दन उड़ा देब एक दिस से, ध्यान राखब सब। ब्राह्मण सब कहलखिन एहि बेर जजमान जोरगर बैठलो, ओ की अनुष्ठान में मोन लगता है। मौत के डर से भगवान के नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। भगवान के पुकार केलखिन, भगवान प्रकट भऽ गेलखिन। मांगू की ले? कहलखिन सरकार जान बचा दिया, और की मांगू, जान बचा दिया। की जान बचा दिया? तो आइ जे युद्ध हेतै तऽ अहाँ हारि जाइए, नहीं अहाँ जीतबै तऽ हमर सबके गर्दन उड़ि जेतै। अपना मान टले टल जाए पर भगत का मान न टलते देखा। भगवान कहलखिन निश्चिंत रहो, अहाँ सबके मौत नहीं हैत। ओहि दिन जे युद्ध भेलै तऽ भगवान अस्त्र शस्त्र त्याग कऽ के दौड़ गेलखिन असगरे छुच्छे हाथे। रणछोड़ भगला भगवान, बोली प्रेम से रणछोड़ भगवान की जय। लेकिन ब्राह्मण के रक्षा केलखिन, तैं ब्राह्मण्य देव कहल जाइ छै, भक्त वत्सल कहल जाइ छै। जरासंध पछोड़ केलकनि, उम्हर से काल जवन पछोड़ केलकनि। भगवान एकटा गुफा में जाकर नुका गेलथि। ओहि गुफा में मुचकुंद जी सुतल रहथि, मानधाता के पुत्र मुचकुंद जी सुतल रहथि। देवता के वरदान प्राप्त रहनि जे उठायत ओ जरि के राख भऽ जायत। देवता से वरदान बड़ थाकि गेलखिन। देवता सब युद्ध करैत रहथिन राक्षस सबसे, इहो गेलखिन बोरो प्लेयर में युद्ध करे के लेल, जेना मैच में बोरो प्लेयर सबके लऽ जाइ छै तहिना। मुचकुंद जी युद्ध में विजय प्राप्त करा देलखिन। मांगू की ले? कहलखिन बड थाकि गेलहुँ, सुते के वरदान दिअ। कहलखिन जाओ सुतू गे। तैं यदि राति के नींद नहीं हुए तो मुचकुंद जी के नाम ली, मुचकुंद जी के नाम लेबनि तो खूब नींद है, गोली तोली नहीं खाए पड़े। मुचकुंद जी सनक सुतक्कर लोक नहीं कियो। मुचकुंद जी सुतलखिन तो वरदान मंगलखिन जे जगावे से जेर के राख भऽ जाए, के जगबै ले जेतै। कुंभकर्ण के नाम लेला से सेहो नींद अबै छै। कुंभकर्ण सनक सुतक्कर के है, 6 महीना सुते एक दिन जागे। निद्रा देवी परमानेंट रहथिन हुनकर ग्राहक। कुंभकर्ण के जखन मारि देलखिन तऽ भगवान लग कनैत एलखिन निद्रा देवी, हमर तऽ ओरिजिनले कस्टमर कहाँ समाप्त कऽ देलियै, हमर केना कल्याण हेतै। भगवान कहलखिन जाओ कोनो बात नहीं, जे कथा मोन से नहीं सुनत तकरा कपार पर बैस जाए। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। जकर मोन इम्हर उम्हर भऽ जाइ छै ओकरा नींद धऽ लै छै, आ नहि यदि मोन से कथा सुनते तऽ नींद हेतै नहि भऽ सकै। मुचकुंद जी के देह पर भगवान पीताम्बरी राखि देलखिन। काल जवन अफगानिस्तान का राजा, ओकरा भेलै इएह कृष्ण छियै, लात मारलकनि। मुचकुंद जी तकलखिन, जेर के राख भऽ गेल। भगवान दर्शन देलखिन मुचकुंद जी के। मुचकुंद जी भगवान के दिव्य स्तुति केलखिन, हमर बड़ भाग जे आइ अहाँके दर्शन भेल। कहलखिन कोनो भाग नहि, मानव शरीर देने रही भजन करे लए, सुते लए नहि। हमर दर्शन केलाके बादो अहाँके उद्धार नहि हैत। जाबे भजन के कोटा नहि पुरते ताबे भगवानों के दर्शन केला से उद्धार होइवला नहीं है। ताहि दुआरे भजन करियो, भजन भजन आवश्यक छै। ई जीवन के अहाँके कर्ज है, कर्जा है। बड़े भाग्य से ये मनुज तन मिला है, बड़े भाग्य से ये मनुज तन मिला है, गवाते गवाते उम्र पार कर, गवाते गवाते उम्र पार कर दी, गवाते गवाते उम्र पार कर दी। बड़े भाग्य से ये मनुज तन मिला है, बड़े भाग्य से ये मनुज तन मिला है, गवाते गवाते उम्र पार कर दी, गवाते गवाते उम्र पार कर दी। खाने कमाने में आयु गवा दी, खाने कमाने में आयु गवा दी, यूं जिंदगी हमने बेकार कर दी, यूं जिंदगी हमने बेकार कर दी। राधे। अभी चेत जा वक्त जो भी बचा है, अभी चेत जा अटेंशन प्लीज, जो भी बचा है, अभी चेत जा, अभी चेत जा, अभी जा जो भी बचा है, अभी चेत जा वक्त जो भी बचा है, भला काल के गवाते गवाते उम्र पार कर दी। भगवान मुचकुंद जी से कहै छथिन, छात्र धर्म स्थितो जंतुर्निवधीर विस्मो यथा। कि मनुष्य जीवन अहाँके देने रही, अहाँ अपना हाथ से करोड़ों जीव के वध कऽ देलियै। जीवन में एकेटा अहाँ से सत्कर्म भेल, यहाँ बोरो प्लेयर में गेलहुँ, देवता सब कनि सहायता कऽ देलियनि, अब फाइनल मैच जिता देलियनि अहाँ। बस इतनी टा कृपा है, ताहि दुआरे अहाँके दर्शन हम देलहुँ, लेकिन बिना भजन के उद्धार होयवला नहीं है। मुचकुंद जी कहलखिन, सरकार तऽ की करबै? कहलखिन, अखन बद्रीनाथ धाम जाओ, लेकिन अहाँके कलयुग में जन्म लेबऽ पड़त, भजन करऽ पड़त। और वह मुचकुंद जी नरसिंह भगत बनि गेला। भक्तराज नरसिंह जी, रासलीला में हिनकर वर्णन होइ छनि। रासलीला जे देखैत हेबै, रामलीला रासलीला, नरसिंह जी महान भक्त भेलखिन भगवान। वैष्णव जन तो तेने जो पीर पढ़ाई जाने रहे, हिनके भजन छियै जे महात्मा गांधी के बड़ा नीक लगै छलनि, और भजन गाबि गाबि के पूरा गुजरात के वैष्णव बना देलखिन। गुजरात में जतऽ भक्ति के नामो निशान नहीं रहे, भक्ति महारानी कहै छथिन ने, उत्पन्ना द्रविड़े साहम वृद्धिम कर्नाटके गता, आ क्वचिन क्वचिन महाराष्ट्रे गुर्जरे जीर्णताम गता। जन्म भेल दक्षिण में, पैघ भेलहुँ महाराष्ट्र में, कर्नाटक में सम्मान भेल, गुजरात गेलहुँ तऽ चूड़ि देलक। गुजरात में केओ भजन नहीं करे। लेकिन जखन नरसिंह सनक भक्त जन्म लेलखिन तऽ पूरा गुजरात राम कृष्ण हरि बोलो, राम कृष्ण हरि, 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 राम कृष्ण हरि बोलो, राम कृष्ण हरि। विठ्ठला विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला पांडुरंग विठ्ठला। पूरा गुजरात पांडुरंग विठ्ठला, राम कृष्ण हरि। भगवान आगू बढ़ के प्रवर्सन पर्वत पर गए, जरासंध चारू दिशा एक लगा दिल के। भगवान विश्वकर्मा जी का आवाहन कऽ के द्वारकापुरी के निर्माण केलखिन। आदि शक्ति दुर्गा महारानी के आवाहन कऽ के मथुरा में जतेक नागरिक, जतेक संपत्ति, जान माल सबके राता राति के द्वारकापुरी में राखि देलखिन। भगवान अब द्वारकाधीश भऽ गेलै। बोली प्रेम से द्वारकाधीश भगवान की जय। जय हो। गुजरात में विदर्भ नरेश एकटा, महाराष्ट्र में विदर्भ नरेश भीष्मक, जिनकर 5 गो बेटा एकटा बेटी, ज्येष्ठ पुत्र का नाम रुक्मी और सबसे छोटकी बेटी रुक्मणी, जे महालक्ष्मी के अवतार छियै, भगवान श्री कृष्ण के परम भक्तनी, देवर्षि नारद जी के शिष्या, भगवान से प्रेम करै छथिन। लेकिन ज्येष्ठ भाई के जखन पता चललनि तऽ शिशुपाल से बियाह ठीक कऽ देलखिन। रुक्मणी मैया के अरेस्ट कऽ के घर में बंदी बना देलखिन। 10,000 सेना हरदम पहरा दै छै। रुक्मणी महारानी एकटा पंडित के माध्यम से पत्र लिख के 7टा श्लोक में भगवान के पठेलखिन द्वारका। श्रुत्वा गुणान भुवन सुंदर शृण्वताम ते, निर्विश्य कर्ण विवरे हरतोंग तापम, रूपम दृशाम दृशिमताम अखिलार्थ लाभम, त्वज्जच्युता विसति पत्रम चित्रपम में। भगवान के पत्र गेलै, ब्राह्मण देवता के बड़ स्वागत केलखिन। भगवान सोचलथि, घटक छिया, इनका नहीं मानदान करब तो किनकर करब? या बियाह करे खूब बढ़िया मानदान केलखिन। भोजन करेला के बाद भगवान चरण दबेलखिन। हे ब्राह्मण देवता, अहाँके हम की दी? अहाँके आशीर्वाद से तऽ हम त्रिलोकी के चलबै छी। भगवान की कहि रहल छथिन, देखियौ, ध्यान दियौ। विप्र प्रसादात धरणी धरोहम, विप्र प्रसादात कमला वरोहम, विप्र प्रसादात अजिता जितोहम, विप्र प्रसादात मम राम नाम। अहाँके की दी हम? असंतुष्टो असक्र लोकान आपनोत्य विश्व सुरेश्वर। एहि जगत में यदि कोनो ब्राह्मण संतुष्ट भऽ जायत, संतोषी भऽ जायत, हुनका लेल जगत के कोनो भी वस्तु दुर्लभ नहीं। और यदि असंतोष हो तो रावण के पैर भऽ जेतै। अहाँ सनक ब्राह्मण के आशीर्वाद से हम त्रिलोकी चला रहल छी। विप्र प्रसादा धरणी धरो, हम एहि धरती के उठेने छी ब्राह्मण के आशीर्वाद से। ब्राह्मण के आशीर्वाद से महालक्ष्मी सनक पत्नी हमरा प्राप्त भेलथि। ब्राह्मणक आशीर्वाद से हम अजित रूप धारण केलहुँ, अजित अवतार। ब्राह्मणे के घर में भगवान के अजित अवतार भेल रहे और ब्राह्मणे हमर नाम रखलथि राम। वशिष्ठ जी नाम रखल कि न? सो सुख धाम राम अस नाम, अखिल लोक दायक विश्राम। वशिष्ठे जी रखल कि न? ते अहाँके की दी हम? कहलखिन हमरा कोनो चीज नहीं चाही, बस हमर बेटी रुक्मणी का हाथ पकड़ ले। भगवान कहलखिन हम हुनका से उतनी प्रेम करै छियनि जते हमरा से करै छनि। चलू चलू, विलम्ब नहीं करू। भगवान राता राति रथ पर बैस के विदा भेलखिन। बलराम जी के भनक लगलनि जे हमरा सूचनो नहीं देलथि, हमरा बिना तऽ नहि जाइ छथि। तुरंत चतुरंगनी सेना नारायणी सेना के लऽ के पाछू पाछू चुपचाप बुझै नहि कियो आबि गेलखिन भीष्मक नरेश के राजधानी। और इमर रुक्मणी मैया के प्रतिज्ञा छनि, ऐसे बर को क्या बरू जो जन्मत ही मर जा, बरू तुम्हें घनश्याम को मेरी चूड़ी अमर हो जा। प्राण का त्याग कर लेब लेकिन सुषपाल से ब्याह नहीं करब, हमर प्रतिज्ञा है। जन्म कोटि लगी रगर हमारी बरऊ शंभुनत। एना पार्वती मैया के सिद्धांत, तेना रुक्मणी मैया के सिद्धांत। ए देह के सुखा देबै व्रत तपस्या कऽ के, लेकिन ई शरीर के शिशुपाल के स्पर्श नहीं कर देबै। आ शिशुपाल तो मोर तोर पहिरने कायर तायर लगेने घोड़ा पर बैसल अचकन मचकन देने आबि रहल, बियाह करे ले जाइ छै। ताबे भगवान आबि गेलखिन। रुक्मणी जी पार्वती मैया के पूजा करे ले जा रहल छै। जय जय गिरिवर राज किशोरी, जय महेश मुख चंद चकोरी, जय गौरी माँ, जय हो गौरी माँ, जय गौरी माँ तेरी जय हो गौरी माँ, जय कछ बदन षडानन माता, जगत जननी दामिनी दुति गाता, जय गौरी माँ मेरी जय हो गौरी माँ, जय गौरी माँ मेरी जय हो गौरी माँ। ओ नहीं तब आदि मध्य अवसाना, अमित प्रभाव वेद नहीं जाना, जय गौरी माँ मेरी जय हो गौरी माँ, जय गौरी माँ तेरी जय हो गौरी माँ। नहीं तब आदि मध्य अवसाना, तब आदि मध्य अवसाना, अमित प्रभाव वेद नहीं जाना, अमित प्रभाव वेद नहीं जाना, भव भव विभव पराभव कारिणी, भव विभव करा भव कारिणी, विश्व विमोहिनी स्व विहारिणी, विश्व विमोहिनी, मोर मनोरथ जानहुनी के, मोर मनोरथ जानहुनी के, रसई सदा वर पुर सबही के, रसई सदा वर पुर सबही के। देवी पूजी पद कमल तुम्हारे, देवी पूजी मन कमल तुम्हारे, सुर नर मुनि जन होई सुखारे, सुर नर मुनि जन होई। बड़ा विनम्र भाव से आबि के मंदिर पर पार्वती मैया के पूजा केलखिन। विनय विनय प्रेम बस भई भवानी, विनय प्रेम बस भई भवानी। हसी माल मूर्ति मुस्कान, हसी माल मूरति मुस्कान, हसी माल मूर्ति मुस्कान, हसी माल मूरति मुस्कान। नारद बचन सदा सूची साचा, नारद बचन सदा सुख साचा। सोबर मिलहि जाहि मन राचा, सोबर मिलहि मन राजा। सोबर मिलहि जाहि मन राचा। पार्वती मैया के दिव्य सेवा पूजा केलखिन। हे माँ, हमर हृदय के मनोरथ कहाँ बुझै छियै? संपूर्ण विश्व पर अहाँके शासन है, आदि मध्य अंत से परे छी, विश्व के जन्म दे वाली, पालन करे वाली, संहार करे वाली। हे माँ, हमर इज्जत राखू। भगवती जगदम्बा उठ के सिंहासन से माला, अपन गर्दन के माला उतार के रुक्मणी जी के पहिरा दिलखिन और कहलखिन, बड़ा चिंता, बड़ा प्रसन्न भऽ जाओ, चिंता नहीं करू। मन जाहि राचेउ मिलहि सोबरू, मन जाहि राच मिलिन सोबर। सहज सुंदर सावरो। मन जाहि राच मिलिन सो सहज सुंदर सोबरो। करुणा निधान सुजान सील, स्नेह जानत राम रो। करुणा निधान सुजान सी स्नेह स्नेह जानत राम रो। अहाँके मन में जे इच्छा है वह वर के प्राप्ति है। तऽ अहाँके 10,000 सेना चारू दिस से घेरने छनि। वह समय में भगवान रथ पर बैसल शंख ध्वनि दैत भगवान पहुंच गेलखिन मंदिर पर। जहां चलता न था कुछ काम तीर और कमानों से, विजय नटवर की होती थी वहां मुरली की तानों से। भगवान बंसी बजा दिलखिन, शंख बजा दिलखिन, 10,000 सेना के अस्त्र शस्त्र अपने मुने हाथ से खसि पड़लै, समरे नहीं छै, एहन देह शिथिल भऽ गेलै। भगवान के रूप सौंदर्य ललित लावण्य के देख देख के, ललित लवंग लता परिशीलन कोमल मलय समीरे, मधुकर निकर करम्बित कोकिल कुंजित कुंज कुटीरे। अद्भुत स्वरूप सौंदर्य क्षण भगवान। रास्ता खाली कऽ देलकै सब डर से, एहि रास्ता खाली कर, सब खाली कऽ देलखिन रास्ता। सरकार आगू बढ़ियो, आगू पहले लगे यहाँ एलखिन बियाह करे लए। रुक्मणी जी के अरियत के चढ़ा देलकै। ताबे उमर से सेनापति ले ई की केलही? अरे तो बर एले ले तऽ नहीं, अरे बर तुम्हार से मोर तोर पहिरने या तो द्वारकाधीश छथिन, तकरे द्वारे तोरा सबके अनने रहियो एतऽ। कहलकै सरकार एकटा बात कहू, असली जोड़ी इएह सुपरहिट छै, ध्यान दियौ, एहन जोड़ी एहि संसार में कतऽ भऽ सकै? बड़ा सुंदर परस्पर दो चकोर दो चंदा। रुक्मी के पता चललनि, आक्रमण केलखिन भगवान, अस्त्र शस्त्र काटि देलखिन। भगवान सोचे छथि वध कऽ दिए एकर, ई हमर रुक्मणी जी के बड कष्ट देलखिन हँ। लेकिन रुक्मणी जी चरण पकड़ के कहने लगलखिन, योगेश्वरा प्रमेयात्मन देव देव जगतपते, हंतुम नार्हसि कल्याण भ्रातरम में महाभुज। सरकार ये हमर भैया छियै और अहाँके रिलेशन में सार लगते, सार बिना ससुरार बढ़िया नहीं। और हिनका जे मारि देबै, लोग कहते जे भाय के इज्जत नहीं रखलक, ओ सासुर के इज्जत की राख। हमर मनोरथ के सिद्ध कऽ दिया। भगवान कहलखिन एना तऽ नहि हेतै, हमर तऽ अस्त्र अमोघ है, उठि गेलै तऽ कृष्ण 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 कऽ के एबे करते, और ई हमर सार छियै तऽ कनि डिसिप्लिन में रहता ने। आधा मोछ, आधा दाढ़ी, आधा केस काटि के छोड़ि देलखिन सार के। बलराम जी पाछू से एलखिन चतुरंगनी सेना लेने, कहलखिन कृष्ण आइ नीक काज नहि केलहुँ, ई कहू तऽ नीक लगै छै? अपने ने कुटुम्ब भेलै थी, अपन कुटुम्ब के जे लोग बेइज्जत करत केहन लागत? ओ सौंसे काटि देलखिन, जे हो बचल कुचल रहे। ओकरा एते अपमान भेलै जे वापस अपना नगर नहि जाके भोजकट नगर निर्माण कऽ लेलक, लेकिन कहियो अपना नगर। इमहर शिशुपाल कानऽ लगला। जरासंध कहलखिन हम 17 बेर हारि के निर्लज भऽ के बैसल छी, अहूँ निर्लज बनि जाउ, की करबै जखन कनिए नहि रहै एक नंबर तऽ की करबै, जाय दियौ। आइ नहि काल्हि बियाह भेला बाद भागि जेतै तहन की होइतै? ई तऽ नाक बचि गेल जे पहिले चलि गेल। जरासंध से ओ आक्रमण केलखिन, बलराम जी सब गोटे के शांत केलथि। सब गोटे पहुंच गेला द्वारकापुरी। बड़ा धूमधाम से भगवान के विवाह उत्सव मनायल जा रहल छनि। दुल्हा दुल्हिन सरकार के अनियौन अंगना कोहबर घर से तहने ने बियाह हेतनि। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। वृंदावन बिहारी लाल की जय हो। एथी नहीं हो देखियो कने। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। भगवान के दुल्हा स्वरूप धारण करायल गेलनि। देवर्षि नारद जी के आगमन, देवर्षि नारद जी के अध्यक्षता आचार्यत्व में भगवान के विवाह कर्म संपादन भऽ रहल छनि। रुक्मणी मैया के दिव्य श्रृंगार करे के लेल पार्वती मैया एलखिन, सरस्वती मैया एलखिन, महालक्ष्मी छथिन ने। या श्री स्वयं सुकृति नाम भवनेश्वर लक्ष्मी साक्षात जगदम्बा छथिन। समस्त देवांगना सब एलखिन और महालक्ष्मी रुक्मणी मैया के श्रृंगार भऽ रहल छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई कृष्ण नाम की, कृष्ण नाम की, कृष्ण नाम की, कृष्ण नाम की, मैंने चूड़ी बनाई रे कृष्ण नाम, मैंने बिंदिया लगाई रे कृष्ण नाम की, मैंने बिंदिया लगाई रे कृष्ण नाम, मैंने बिंदिया लगाई रे कृष्ण नाम, मैंने बिंदिया लगाई रे। ई सब विधकरी छथिन। मेरे नैनों में कृष्ण, मेरे बहनों में कृष्ण, मेरे नैनों में कृष्ण, मेरे बहनों में कृष्ण, मेरी चूड़ी में कृष्ण, मेरी काजल में कृष्ण, मेरी चूड़ी में कृष्ण, मेरी हंसुली में कृष्ण, मैंने नथिया बनाई रे, मैंने नथिया बनाई। महादेव के छाती पर 5टा बाण चला देलखिन। तब शिवती सर नयन उघारा, चितवत काम भयो जरी छारा। कामदेव जखन जरि के राख भऽ गेलखिन तऽ कामदेव के पत्नी रति महारानी विलाप केलखिन। रति मैया के करुणा के देख के करुणावत्सल महादेव आशीर्वाद दिलखिन। जब जदुवंश कृष्ण अवतारा, हुई है हरण महामहि भारा। जखन भगवान श्री कृष्ण अवतार लेते हैं धरती के पाप से मुक्त करे के लेल, तो हुनकर धर्म पत्नी रुक्मणी के कोख से अहाँके जन्म है। कामदेव के कहलखिन और अहाँके पति भेट जता। कामस्तु वासुदेवांशो, भगवान एक अंश छथिन कामदेव। प्रद्युम्न रूप में जन्म लेलखिन, लेकिन एकटा राक्षस जकर नाम रहे शंबरासुर, नारद जी से पूछलखिन हमर मौत ककरा हाथे हैत से कनि कहू गुरुजी। गुरुजी एकदम भविष्यवाणी कऽ देलखिन, रुक्मणी पुत्र प्रद्युम्न के हाथ से। ओ सोड़िए घर में आबि कऽ चोरा लेलकनि प्रद्युम्न जी के, जाके समुद्र में प्रक्षेप कऽ देलकनि। तम निर्जगार बलवान मीना सोप्य परे सह, बड़का माछ गिर गेलनि प्रद्युम्न जी के। लेकिन काल के मौत नहीं भऽ सकैए, काल तऽ मौत के लेल अबै छै। मल्लाह जाल फेकल के महाजाल में पकड़ा गेलै माछ। आब ओ भरि क्विंटलक माछ के लेत? राजे लेते। राजा के मंत्री आयल रहे हाट पर में, ओ कीन के लऽ गेल। ओ कटलकै ओकरा जे तऽ ओहिमे से बच्चा निकललै जीवैत। आश्चर्य लागि गेलै, लेकिन देह दुर्गंध करैत रहै तऽ ककरो मोन नहि भेलै बच्चा के पोसी। माछक पेट में रहे, माछ तऽ ओहिना दुर्गंध करैत रहै छै। लेकिन रति महारानी पहले से मायावती के रूप धारण कऽ के शंबरासुर के राजधानी में नौकरी करैत रहथि खवासिन के। उनके दिल गेलनि पोसै लए, अपना बर के पोसि के जवान केलथि। बर बच्चा आ कनिया में पोसि के नमहर केलखिन, अस्त्र शस्त्र विद्या देलखिन। मायावती रति महारानी, कामदेव के किछु ज्ञान नहि, सब ट्रेनिंग में ट्रेंड कऽ देलखिन पत्नी द्वारा। समस्त विद्या से युक्त भऽ के शंबरासुर पर आक्रमण। इमहर रुक्मणी जी एते दिन तक विलाप करै छथि। भगवान कहलखिन कोनो बात नहि, अपन बेटा है तऽ देबे करतै, चिंता नहि करू। भगवान तऽ बुझै छथिन सबटा लीला। प्रद्युम्न जी शंबरासुर के वध कऽ के अपन पत्नी के लऽ के रति के द्वारकापुरी एलखिन। बड़ा धूमधाम से हिनको विवाह भऽ गेलनि। एहि तरहे भगवान के अपनो विवाह आ तुरंते बेटो के विवाह। लेकिन एहि के बाद जे भगवान के बियाह भेलनि ताहिमे कलंक लागि गेलनि भगवान के। परीक्षित जी पूछे छथिन कलंक किया लगलनि से हमरा कहू। ब्राह्मण कृष्णस्य किल विषम, भगवान के किलविष, किलविष मने कलंक किया लगलनि? कहलखिन एकटा सत्राजित रहथि द्वारकापुरी में, सूर्यस्य परमः सखा। भगवान सूर्य के ततेक अर्घ देलखिन, ततेक जप केलखिन, गायत्री के उपासना केलखिन जे भगवान सूर्य प्रसन्न भऽ के इनका सेमंतक मणि प्रदान कऽ देलखिन। सेमंतक मणि 8 भार स्वर्ण मुद्रा प्रत्येक दिन प्रदान करै छलखिन, अर्थात 32 तोला सोना रोज। और ओकर प्रमाण की रहे, जे नगर में रहते ओहि नगर में भूकंप नहीं भऽ सकैए, महामारी, अकाल मृत्यु, सर्पदंश, रोगग्रस्त व्यक्ति नहीं भऽ सकैए। सत्राजित लऽ के एलथि, बड़ा धूमधाम से हुनकर पूजा पाठ केलथि। द्वारका के लोक के लगलै जेना भगवाने आबि रहल, तते इजोत रहे। भगवान कहलखिन ई सूर्य नहि आबि रहल छथि, ई सत्राजित छिया। लेकिन भगवान चेतावनी दैत कहलखिन जे ई बहुमूल्य मणि अहाँके राखै योग्य सामर्थ्य नहि है, उग्रसेन जी के दऽ दियौ ने, एहिसँ जे सम्पत्ति निकलतै से अहाँ लऽ लेब। बात बराबरे भेलै, जेना बैंक में लोग अपन रुपया राखि ले, इंटरेस्ट छोड़बै छोड़ा छोड़ा के लोग अपन जीवन यापन करैए। आ नहि ओ माल कौड़ी राखब घर में तऽ गला कटि जायत कहियो ककरो यदि भनक लगतै तऽ। लेकिन भगवान के विचार सतराजित के बढ़िया नहीं लगलनि, ओ तऽ प्रदर्शन करऽ लगला। ओ सम्पत्ति के नुका के राखल नहीं भेलनि, मणि छियै, नुका के राखे वाला चीज दुर्लभ छियै, देव दुर्लभ। एक दिन हुनकर छोटका भाय प्रसेन गर्दन में पहिर के एना बैंड पार्टी लेने शिकार खेलाय के लेल विदा भेलखिन। जंगल गेलै तऽ गज केसरी जंगल के राजा सिंह, सिंह प्रसेन मवधीत, सिंह आक्रमण कऽ के जा वध कऽ देलखिन प्रसेन के। सिंहो जाम्बवता हता, सिंह मणि लऽ कऽ जंगल में प्रवेश केलथि जामवंत जी महाराज, रामावतार के जामवंत जी, ब्रह्मा जी के अवतार जामवंत जी ओहि सिंह के वध कऽ के मणि लऽ कऽ अपना बच्चा के दऽ देलखिन। लेकिन ओ बच्चा जखन जखन कानऽ लगै छै तऽ जामवंत जी के पत्नी, जामवंत जी ब्रह्मचारी नहि रहथि, हमेशा ध्यान राखब, जामवंत जी गृहस्थ रहथि, संतान रहनि, सब चीज रहनि। आब बहुत गोटे के मन में प्रश्न, कथा जे मोन से नहीं सुनते ओकरा मन में शंका होइ छै, एते दिन तक कुमारे रहनि बेटी, बियाह नहीं भेलै, लोग सब प्रश्न करत। एकटा कथा एहिसँ पहिले सुनेने रही, राजा शरियाती के बेटा उत्तान बरही, उत्तान बरही भूरिसेन, उनके वंश में ककुदमी, रेवत, रेवत के बेटा ककुदमी, ककुदमी के बेटी रेवती, रेवती के सतयुग में बियाह नहीं भेलनि, त्रेता में नहीं बियाह भेलनि। ब्रह्मा जी लग गेलखिन कंप्लेन लऽ कऽ, ब्रह्मा जी कहलखिन एकर बर हेतै द्वापर में। ब्रह्मा जी लिख देलखिन, लिख देलखिन, कलम के पावर छै। कहिया बियाह हेतनि? बलराम जी के संगे। आब कहू सतयुग में जन्म ले वाली बेटी के बियाह कहिया भेलनि? द्वापर में। तऽ भगवान के लीला शिक्षा के लेल भेटै छै, तर्क वितर्क करै लेल नहि। मन क्रम बचन छारी चतुराई, भजत कृपा करी है रघुराई। गोस्वामी बाबा साहब जी फाइनल कऽ देलखिन। भगवान के लीला कथा सुनि के ओकर आनंद लियौ ने बे, लेकिन लोग भजियाबऽ लगै छै। ई जे श्लोक छियै सिंह प्रसेन अवधीत, ई भागवत के श्लोक नहीं छी। ये श्लोक जे हम चौरचन में पाठ करै छी डाला लऽ कऽ, ये श्लोक छियै पद्म पुराण के, और ई गीत छियै संस्कृत गीत एकरा कहल जाइ छै। जामवंत जी के पत्नी अपना बेटा के जखन कानऽ लगै छनि थोड़ा गीत सुनबै छथिन, ई लोरी छियै। सिंहा प्रसेन अवधीत सिंहो जाम्बवताहत सुकुमारक मारोदी तब हे क्षमंत कह। हे सुकुमार, मारोदी मत रो, माँ मने नहीं, रोदी मने मत रो। तब हे क्षमंत का, यह समंतक मणि तुम्हारा है। जाकि कहि दै छथिन मणि तोहर छौ, बच्चा हंसऽ लगै छै। सिंह ने प्रसेन का वध कर दिया, जामवंत जी ने सिंह का वध कर दिया, अब तो तुम्हारा मणि है, खेलो। लेकिन ये बड़ा प्रसिद्ध श्लोक है। चंद्रमा के देख के ई श्लोक पढ़ के जखन उनका उत्सर्ग करै छियनि तऽ हमरा अहाँके कलंक नहि लगैया, कियाकि कलंकनी चतुर्थी छियै। ओ चौठ तीत के जे चंद्रमा के दर्शन कऽ लेतनि ओकरा कलंक लागि जेतै। गणेश जी श्राप दऽ देने छथिन चंद्रमा के। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। अब बाद में बधैया काल में बटाओ, रुको कनी काल, बिस्कुट सब देखेबे तहन कथा कयल हेतै। से कहू, सामने में भंडारा हेतै तहन कथा कयल। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भगवान के कलंक लागि गेलै। भगवान जे कहि देने रहथिन एक दिन, भगवान कलंक से निवृत्त होय के लेल जंगल में जाके खोज केलथि। ओहि वन विवर में गुफा में देखलखिन दिव्य प्रकाश। भगवान प्रवेश केलथि, जामवंत जी सने भयंकर युद्ध भऽ गेलनि। इम्हर जे बचल खुचल ओ जे लोक सब जे संग में आयल रहनि ओ द्वारका में जाके हल्ला कऽ देलकै, कृष्ण नहीं रहलथि, गेला। बसदेव जी कानऽ लगलखिन, एतेक मनोरथ कऽ के हम जे बच्चा के प्राप्त केलहुँ बच्चा चलि जाय। देवर्षि नारद जी एलखिन, चिंता नहीं करू, जाबे नहीं एता ताबे भगवती जगदम्बा के आराधना करू। तो उपतस्तुर महामायाम कृष्णाम दुर्गाम कृष्णोपलब्ध है। भगवान के प्राप्त करे के लेल 9 दिन तक देवी भागवत के कथा बसदेव जी सुनले थे। देवी भागवत के पहिलुक महात्म यह छै, समन्तके मणि से प्रारंभ होइ छै। देवी भागवत में जे शुरू में 4-5 अध्याय के जे महात्म छै ओ पहिलुक अध्याय भगवान के कथा से प्रारंभ होइ छै समन्तके मणि। 28 दिन तक भगवान के युद्ध भेलनि और भगवान परास्त कऽ देलखिन जामवंत जी के। जामवंत जी शरण में खसि पड़लखिन पैर पर में, सरकार हमरे मोन छलै जे भगवान के संग युद्ध करितहुँ रामावतार में। राम जी के देख के राधे बैसियौन कनी काल। राम जी के देख के जामवंत जी के मोन भेलनि जे हम कनि युद्ध कऽ के देखतियनि कते बल छनि। भगवान कहलखिन एहि बेर जे मारि करब तऽ लोक की कहतै, तऽ चलू कृष्णावतार में भाँज पुरा लेब। एहि बेर खूब मोन से मारि भेलनि दुनू गोटे में। जामवंत जी के मोन संतुष्ट भऽ गेलनि। जाने त्वाम सर्वभूतानाम प्राण ओजो सोबलम, अहीं श्री राम छी जे सेतु बनि के रावण के विनाश केने रही, सरकार क्षमा कऽ दिअ। भगवान कहलखिन क्षमे क्षमाई मणि दऽ दिअ हमरा, तखने कलंक निवृत्त हैत। कहलखिन से तऽ नहि हैत, ई मणि जकरा दऽ देने छियै तकरो लेबऽ पड़त। मणि अपना संतान के दऽ देने छियनि हम, और हमर बेटी जाम्बवती कुमारि छथि, हिनका ग्रहण कऽ लिअ। जाम्बवती स्वयं पार्वती मैया के अवतार छियै। जाम्बवंती जाम्बवती की ओर और नहि, स्वयं पार्वती मैया छथिन जे भगवान के सेवा करे लेलखिन हँ। दुनू गोटे के विवाह भेलनि। मणि इनके सत्राजित के देलखिन। सत्राजित के पश्चाताप, सत्राजित अपन बेटी सत्यभामा से बियाह करा के अपन सबटा जे अपन गिला सिकवा रहे तकरा कुटमैती भऽ जाइ छै तऽ सब ठीक भऽ जाइ छै। हँ, बस तुरंत भगवान के विवाह भऽ गेलै। भगवान एक दिन घूमे के लेल एलथि हस्तिनापुर। अर्जुन कहलखिन चलू जमुना जी के कात घूमे ले चली छी, चलू। जमुना जी के कात एलै तऽ देखलखिन एकटा दिव्य सुंदरी युवती के बैसल पद्मासन लगेने भजन करैत। भगवान कहलखिन अर्जुन जाओ तऽ भजियौ तऽ भयंकर जंगल में ई सुंदरी की कऽ रहल छथि। अर्जुन जाके पुछलखिन तो देवी कहलखिन अहम देवस्य सवितुः दुहिता पतिमिच्छति विष्णुं वरेण्यं वरदं तपः परममास्थिता। हम भगवान सूर्य के पुत्री छी, हमर नाम जमुना छी। भगवान सूर्य हमरा लेल एहि जमुना जी में भवन बना देने छथि और हम एतऽ बैस के भगवान श्री कृष्ण के पति रूप में प्राप्त करबाक हेतु तपस्या कऽ रहल छी। कहलखिन बस तपस्या पूर्ण भऽ गेल, अहाँ बुझियौ अहाँके कुटमैती कऽ देलहुँ हम। भगवान के जा कहलखिन, भगवान जमुना जी के लऽ के रथ पर मान के हस्तिनापुर अनलथि। ई विवाह भगवान के दीदी करा देलखिन, कुंती दीदी। युधिष्ठिर जी महाराज बड़ा धूमधाम से इंद्रप्रस्थ में भगवान के विवाह भेलनि। तऽ भगवान के विवाह कते भेलनि ध्यान रखबै सब गोटे, 4टा। कएटा विवाह भेलनि? पांचम विवाह भगवान के बिंद अनुबिंद के बोहिन मित्र बिंदा संगे भेलनि। छठम विवाह भगवान के कौशल नरेश नग्न जित के बेटी नागनी जिति से भेलनि। सातम विवाह भगवान के भद्रा से भेलनि और आठम विवाह भगवान के लक्ष्मणा नाम के कन्या से भेलनि। ई अष्ट प्रकृति छथिन। गीता पढ़बै ने, श्रीमद् भगवत गीता में भूमिरापो नलो वायु खम मनो बुद्धिरेव च, आठो प्रकृति के वर्णन केलखिन। प्रकृति जे होइ छथिन जेना भूमि, आकाश, जल, वायु, तेज इत्यादि सब प्रकृति गुण छनि। ई अष्ट प्रकृति भगवान के सेवा करे ले नारी रूप धारण कऽ केलखिन। कियाकि रामावतार में जखन ऋषि मुनि महात्मा दंडक वन में जन्म जन्म मुनि जतन कराही अंत राम कहीं आवत नाही, आ ओ शबरी मैया के जाके भगवान कृपा कऽ देलखिन। महात्मा सब सोचले जे ई की बेकारक पुरुष बनि गेलहुँ, अभिमानग्रस्त। भगवान तऽ जल्दी स्त्री पर प्रसन्न होइ छै। उपनिषद में लिखल छै जे कोन शरीर जे पर भगवान सबसे जल्दी प्रसन्न भऽ जाइ छथिन, स्त्री शरीर। कियाकि हुनका में ममता होइ छै, करुणा होइ छनि, दया होइ छनि, श्रद्धा होइ छनि, बेसी पुरुष से बेसी। हमरा अहाँके ओतेक श्रद्धा नहि भऽ सकै जतेक स्त्रीके होइ छै। हमरा अहाँके दया करुणा ओतेक नहि भऽ सकै जतेक स्त्रीके भगवान देने छथिन। तैं स्त्री शरीर धारण कऽ के ई आठो प्रकृति सब एलखिन हेँ, समस्त ऋषि मुनि सब एलखिन हेँ, गोपी बनि के भगवान के प्राप्त केलखिन। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भगवान के 8 गो विवाह बड़ा धूमधाम से भेलनि। एक दिन भगवान सुखपूर्वक द्वारका में रहे तो इंद्र आबि के चरण पर माथा राखि के कानऽ लगलखिन जे भौमासुर नामक राक्षस हमरा सबके सता रहल है, 16,100 राजकुमारी के बंदी बना के रखने छनि। भगवान तुरंत सत्यभामा के संग लऽ के गरुड़ पर बैस प्राग ज्योतिषपुर पर आक्रमण कऽ के भगवान ओकर सेनापति मुर नामक राक्षस के वध कऽ देलखिन, ओकर बेटा के वध कऽ देलखिन। और भौमासुर जे भूमि पुत्र रहथि, धरती माता भगवान के वचन देने रहथिन जाबे हम नहीं कही ताबे हमर बेटा पर वहां प्रहार नहीं करबे, तो भगवान खूब मारि खेलथि ढंग से। ओ राक्षस खूब मारलकनि भगवान। देह से रक्त के धारा बहि रहल छनि। सत्यभामा कहलखिन हम मारि करे लेली कि मारि खाइ लियौ, मारू एहि राक्षस के। भगवान कहलखिन अहाँके तैं अनने रही, जहाँ ऑर्डर देबै तखने ने मारबै एकरा, अहाँ धरती के अवतार छी। सत्यभामा किनकर अवतार? स्वयं पृथ्वी माता। आब तऽ तुरंत चक्र सुदर्शन चलेलखिन, भवासुर के वध भऽ गेलै। 16,100 राजकुमारी के बंदी गृह से मुक्त कऽ के भगवान कहलखिन जाओ अपना अपना घर। लेकिन 16,100 राजकुमारी कानऽ लगलखिन। हिनकर पूर्व जन्म के तपस्या छनि। आनंद रामायण में महाराज जी, आनंद रामायण में कथा छै, बाली के संगे जे दुंदुभी नामक दैत्य के युद्ध भेल रहे, ओ दुंदुभी दैत्य 16,100 राजकुमारी के बंदी बना के रखने रहे एकटा गुफा में, जे एके बेर में विवाह कऽ ले। लेकिन ओहिसँ पहिले बाली मारि देलकनि हुनका। 16,100 राजकुमारी ओहि जे ओहि गुफा में बंदे रहि गेलखिन भगवान के भजन करैत। राम जी वनवासो में चलि गेलखिन, भनक नहि लगलनि। रावण पर विजय प्राप्त कऽ लेलथि, भनक नहि लगलनि। लेकिन जखन राजगद्दी पर बैसलखिन तखन हुनका पता चललनि जे 16,100 राजकुमारी तपस्विनी बनि कऽ ओहि जंगल में किष्किंधा नगरी के बगल में हमर ध्यान कऽ रहल है। भगवान पुष्पक विमान पर बैस के गेलथि, एक मुक्का में ओ गुफा के द्वार के तोड़ि देलखिन भगवान। 16,100 राजकुमारी पैर पर खसि पड़लखिन, हे नाथ हमरा स्वीकार कऽ लिअ, कियाकि अभी समाज हमरा स्वीकार नहीं करत। समाज बड़ा विचित्र छै, समाज स्त्रीए टा पर आरोप लगै छै, पुरुष पर थोड़े आरोप लगबै छै। हम जे जेबो करब तऽ हमर जीवन पहाड़ भऽ जायत। भगवान कहलखिन एक पत्नी व्रत धरो राजर्षि चरित शुचि। हमर तऽ संकल्प है एक पत्नी व्रत धारण कऽ के हम रहब, हम विवाह नहीं कऽ सकै छी। लेकिन अहाँके जे भक्ति है ताहि पर प्रसन्न छी, तैं आगामी अवतार जे हमर हैत कृष्णा अवतार, ताहिमे अहाँ सब गोटेके स्वीकार करब। रामे जी देने रहथिन वरदान, तैं कहि दै छी हमर भगवान पर लोग बड आरोप लगबैत रहै छथिन, तैं कनि फरिछा देलहुँ। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। सबटा गछल रामे जी करे। राम कृष्ण दो एक है, अंतर नाही निमेष, इनके नयन गंभीर हैं, इनके चपल विशेष। ऐ 16,100 राजकुमारी एक स्वर में जखन प्रार्थना केलखिन सरकार हमरा स्वीकार कऽ लिअ, भगवान तुरंत 16,100 मंडप के निर्माण कऽ 16,100 दुल्हा रूप धारण कऽ अलग अलग विवाह एक बेर में बसदेव जी देवकी देख रहल छथिन जे हमर 16,100 बेटा सामने। भगवान सबके स्वीकार कऽ लेलखिन। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय जय हो। भगवान के वंश बढ़ऽ लगलनि, हरेक स्त्री से 10-10 टा पुत्र के भगवान जन्म देलखिन। सब वेद के ऋचा छथिन, सब दिव्य उपासना कऽ के भगवान के सेवन कऽ रहल छथि। भगवान के पुत्र भेलखिन प्रद्युम्न जी। प्रद्युम्न जी के विवाह अपने मामा के बेटी से सेहो भेलै, दक्षिणी मातुली कन्या। दक्षिण भारत में मामा के बेटी से विवाह करे के परंपरा छै, लेकिन ई मिथिला के परंपरा नहीं है। भगवान के पौत्र के नाम छै अनिरुद्ध जी। अनिरुद्ध जी के विवाह बाणासुर के बेटी उषा से भेलै। परीक्षित कहलखिन सरकार बाणस्य तनयाम उषाम उपेमे यदुत्तमः। बाणासुर के विवाह करना भेलै से हमरा को कहलखिन बाणासुर के बेटी उषा अत्यंत सुंदरी रहथिन। आ बाणासुर के राजा बलि के बेटी, राजा बलि के बेटा बाणासुर, राधे प्रहलादे जी के वंश में एलखिन बाणासुर। महादेव के परम भक्त, महादेव प्रसन्न भऽ के 1000 भुजा दऽ देलखिन वरदान में। हमरा अहाँके दूटा है, ओकरा 1000। ओ एक दिन एलनि एना एना करैत महादेव लग, ई जे दऽ देलहुँ से नोचै। महादेव कहलखिन तऽ की करब हम? कहलखिन कोनो एहन लोक देखा दिअ जकरा सने मारि करी, खुजली भऽ रहल है। महादेव कहलखिन देखियो ओकर दुर्मतिया, 1000 भुजा देलियै जे लोक के सहायता करतै, लेकिन एकरा मारि करे के लेल अभिमान छै। ओ मानू श्रापे दऽ देलखिन, एकटा झंडा देलखिन, कहलखिन जाओ अपना गाम पर में घर पर में टांगि देबै, आ जाहि दिन ई झंडा टूटि जेतै ताहि दिन अहाँके गट्टा तोड़े वाला भगवान एहि धरती पर ककरो जन्म दऽ देतियै। ई बाणासुर के बेटी उषा, उषा के सखी चित्रलेखा, ओ योगनी रहथिन। आ मोन में संकल्प के लिए वो चित्र बना देते हैं। ध्यान दियो सब गोटे, बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। दूसरी रहती उषा एक दिन सपना देखलखिन अनिरुद्ध के। अनिरुद्ध जी से मोने मोन सपने में प्रेम भऽ गेलै। चित्रलेखा अपन सखी प्रसन्न करे ला राता राती किडनैप कऽ के अपन आनि कऽ दऽ देलखिन द्वारकापुरी से। लिअ दोनों गोटे खुश रहू। लेकिन ई बात जखन बाणासुर के पता चलनि तऽ बंदी बना लेलखिन अनिरुद्ध के नागपाश में बन्हि कऽ। सबटा समाचार लऽ कऽ नारद बा दौड़ल गेला द्वारका। भगवान के तऽ ततेक छनि जे आब कतेक गनथिन जे के है के नहीं है, एक आधटा रहतनि तहन ने। नारद जी कहलखिन एकटा धिया पुता कमी है से गनलिए। हाँ कहलखिन, कहाँ गनलिए, अनिरुद्ध कहाँ छै? कहलखिन हेतै कतौ नहीं, नहीं जेल में बंद छै। से पहले ने कहितो, ई गिनती जे करा रहल छी एते काल से। कहलखिन नहीं, नहीं, इहो ध्यान रखबाक चाही गार्जियन सबके। कहलखिन एना एना बंदी बना लेलकै। भगवान आक्रमण केलखिन, महादेवो वरदान देने छथिन बाणासुर के जे हमहूँ रहबो मुस्तैद। दुनू गोटे में भयंकर युद्ध भऽ गेलनि भक्त और भगवान में। भगवान देखलखिन महादेव तऽ माने वाला तऽ लोक छै तऽ नहि, ई मानता नहि। तऽ भगवान चतुराई पूर्वक जृंभणास्त्र के प्रयोग कऽ देलखिन। जृंभण, जृंभण मने जमहाई, हाफी। जाकि मारलखिन तऽ महादेव के हाफी पर हाफी आबऽ लगल। महादेव मन कहलखिन सुतऽ दे, मारि बाद में करब। महादेव सुति रहलै, भगवान दौड़ के जाके ओकर गट्टा काटऽ लगलखिन एक दिस से। जखन दूटा बचि गेलै, भगवान उठि गेलखिन महादेव, हे श्याम सुंदर कन्हैया, अहाँ वचन देने रहियनि प्रहलाद जी के जे हमर वंश के बच्चा के नहीं मारबै अहाँ, और अहाँ मारि रहल छियै। भगवान कहलखिन हम मारि नहीं रहल छी, अहीं एकरा देने रहियै श्राप जे तोहर गट्टा काटे वाला केओ जन्म लेतो तऽ अहीं के हम आज्ञा के पालन तऽ कऽ रहल छी, अपन किछु कऽ रहल छी से कहू। कहलखिन तऽ हमही निवेदन करै छी, आब छोड़ि दियौ। कहलखिन एक शर्त पर मे ई वचन दिया, एक कैलाश पर्वत के त्याग कऽ के कतौ नहीं जाए और सब दिन तांडव नृत्य काल में मृदंग बजाय। तऽ बाणासुर एहन मृदंग एहि जगत में केओ नहीं बजबै छथिन। बाणासुर सब दिन जखन महादेव संध्या काल में नृतावसाने नटराज राजो ननाद ढक्का नव पंचवारम, महादेव नृत्य करै छथि तांडव नृत्य, आ बाणासुर मोन से मृदंग बजबै छथि। भगवान के पौत्र के विवाह उषा से भऽ गेलनि। जे केओ ई कथा के सुनै छथि एहि जगत में कतौ परास्त नहीं होइ छथि। तो प्रत्येक दिन भोरे उठैत देरी भगवान श्री शंकर और भगवान श्री कृष्ण के जे युद्ध भेल रहनि एहि कथा के जे स्मरण कऽ लै छथि और स्मरण कऽ के जे कोनो काज करै लए विदा होइ छथि तो असफल भऽ के वापस नहीं अबै छथि। न तस्य स्यात् पराजय, ओ पराजय नहीं भऽ सकैए। बोले प्रेम से गौरी शंकर भगवान की जय हो, द्वारकाधीश सरकार की जय हो। एक दिन भगवान के पोता सब खेलैत रहनि कबड्डी कबड्डी बैट बॉल गुल्ली डंडा। ओहिमे जे किछु बच्चा सब खेलैत रहे गेंद गुरकैत गुरकैत इनार में चलि गेलै। ओ जे गेलै इनार से निकाले लए, इनार में गिरगिट रहे एकटा बड़ा भयंकर साइज, लंबा चौड़ा मगरमच्छ जकाँ। ओ बच्चा सब दौड़ल दौड़ल बाबा बाबा भगवान के, एहिमे बड़का टा के मगरमच्छ छै। भगवान कहलखिन इनार में तऽ मगरमच्छ नहि होइ छै। भगवान एला तऽ देखलखिन ओ गिरगिट रहे। भगवान स्पर्श कऽ के बाहर निकालखिन। बच्चा सब बड़ झिकलकै, नहि निकललै। भगवान छुबै देरी बाहर, बाहर निकले देरी दिव्य तेज धारण कऽ के प्रकट भऽ गेलै। भगवान के दिव्य स्तुति केलखिन हँ। देव देव जगन्नाथ गोविंद पुरुषोत्तम नारायण ऋषिकेश पुण्य श्लोका चुताव्यय। भगवान के बड़ा दिव्य स्तुति केलखिन हँ। भगवान कहलखिन अहाँ अपन परिचय दिअ। कहलखिन नृगोणाम नरेन्द्रोहम इक्ष्वाकु तनय प्रभो। सूर्य वंश का राजा इक्ष्वाकु जी और इक्ष्वाकु जी के पुत्र हम राजा नृग छी। नृग भगवान कहलखिन तऽ अहाँसँ कोन अपराध भेल जे गिरगिटमे जन्म भेल? कहलखिन हम बड़ पैघ दानी रही, नित्य गोदान करैत रही। यावत सिकताह संति, देखियौ ई कतेक सुंदर लंबा चौड़ा प्रवचन देलखिन हँ। कतेक गोदान केलहुँ तऽ जतेक एहि भूमि कण पर, एहि भूमि पर बालू कण छै, ओतेक गैया गोदान केलहुँ। यावत चंद्र दीवार का, आकाश में जतेक नक्षत्र तारा गण छथिन ओतेक गैया गोदान, मने गिनती नहि। एकर अर्थ ई नहि जे एतेक अनगणित। विद्वान के इएह तऽ शैली छनि जे हुनकर भाषे में तऽ सबटा परिशिष्टता रहै छै। अनंत गैया गोदान केलहुँ, लेकिन एकटा जे ब्राह्मण के गाय दिलियनि, हुनका खुट्टा पर से डोरी तोड़ि के गाय आबि गेलै हमर गौशाला में। ओ जे भोर में फेर दान करैत रही तऽ वएह झुंडक झुंड गाय में ओहो दान भऽ गेलै। दान कैल वस्तु के दान करा गेल, तकर पाप से हम गिरगिट बनि कऽ खसि। भगवान उपदेश केलखिन, स्वदत्ताम परदत्ताम बे यो हरे च वसुंधरा, स्वदत्ताम परदत्ताम वा ब्रह्मवृत्तिम हरे च षष्टि वर्ष सहस्राणि विष्ठायाम जायते। अपन देल, दोसर के देल, चाहे कोनो भी व्यक्ति हो, तकर जे धन संपत्ति व्यक्ति हरण कऽ लै छै, एहन व्यक्तिके घोर नरकमे जाय पड़ै छै। और ओहोमे यदि कोनो ब्रह्मवादी ब्राह्मणके धन संपत्ति केओ हरण कऽ लै छै तऽ षष्ठी वर्ष सहस्राणी, 60,000 वर्ष तक हुनका विष्ठाक कुंडमे कीड़ा बनि कऽ रहऽ पड़ै छै। ताहि दुआरे भूलो चूक से किनको धन संपत्ति दिस नहीं ताकि, भगवान जे अपना दैत वह में संतोष करी। मातृवत परदारेशु पर द्रव्येशु लोष्टवत, दोसर के धन के ढेला जकाँ बुझी। जे भगवान अपना दिल है तो रहबे नहीं करत अपना संगे, वो तो छूट जाते कि नहीं। दोसर के संपत्ति ले अलग से एकटा रजिस्टर तैयार भ जाए, यमराज पहले वह फाइनल अकाउंट निकाल के बैलेंस शीट तैयार कर देता। ताहि दुआरे ककरो भी संपत्ति दिस व्यक्ति के लोभ जे नहीं करबाक चाही। अपन जे संपत्ति है ओहि पर संतोष करी। ई भगवान लोक के शिक्षा दे दुआरे ई लीला केलखिन। आगू भगवान के एकटा भक्त रहथिन जिनकर नाम रहनि पौंड्रक। पौंड्रक महादेव के उपासना केलथि। जकर कियो नहीं तकर महादेव। महादेव कहलखिन मांगू की लेब? कहलखिन हमर मुंह बदलि दिअ, हमर जे मुंह है तकरा चेंज कऽ के जेहन श्री कृष्ण के मुंह छनि तेहन मुंह हमरा दऽ दिअ। अपना मुंह पर संतोष नहीं। कहलखिन नहीं नहीं, ओ मुंह दऽ दिअ हमरा। महादेव दऽ देलखिन। अब जा की मुंह देलखिन तऽ घोषणा कऽ देलखिन हम ही असली द्वारकाधीश छी, हमर पूजा करै रहे सब गोटे, हमर पूजा कर। भगवान गुण दै छथिन, विद्या दै छथिन, चतुरता दै छथिन, संस्कार दै छथिन, आचार विचार दै छथिन। आब अहाँके यदि लोग पूजा कऽ रहल है, एकर अर्थ ई नहि जे हम भगवान भऽ गेलहुँ। अहाँके एहि दुआरे पूजा भऽ रहल है जे अहाँमे व्यक्तिके कतेक श्रद्धा छै जे अहाँमे ओ भगवानके रूप देख रहल छै। ओहि व्यक्तिके पूजा हेबाक छै जकर श्रद्धा एतेक छै। जिनकी रही भावना जैसी प्रभु मूर्ति देखी तिन तैसी। भगवान के भक्त के विश्वास अटल छै। पौंड्रक भगवान के चिट्ठी लिख के पठेलखिन जे असली द्वारकाधीश हम छी, अहाँ जल्दी से द्वारका के खाली कऽ के चलि जाउ कतौ, नहीं तऽ हम मारि देब। भगवान आक्रमण कऽ के पौंड्रक के वध कऽ देलखिन, लेकिन वध केला के बाद ओकरा परम पद भेट गेलै। महाराज परीक्षित कहलखिन जे दिन राति भगवान से द्वेष करैत रहथिन, एवं मत शरीरम हत्वा पौंड्रकम ससखम हरि। भगवान उनका उद्धार किया केलखिन? कहलखिन जखन ओ मेकअप करी ने ओहि काल में ओ सोचे हम ही कृष्ण छी, बार बार कृष्ण के चिंतन करे, बार बार कृष्ण के चिंतन। लोग कहै छै ने समाज में ई झूठे के भगत छिया, अरे झूठे के छी तऽ छी, झूठे के चरण करी छी तऽ करी छी, झूठे के माला लेने छी तऽ लेने छी। ओ तऽ बुझि रहल छथिन जखन ओ नकली पौंड्रक के उद्धार कऽ देलखिन तऽ हमर सबके उद्धार नहि करथिन? समाज तऽ कहबे करत अहाँके बनावटी तऽ बनावटी, कहे तऽ कहे। एहिसँ व्यक्तिके टेंशन नहि करबाक चाही लोक की कहि रहल, लोकक गप पर नहि उड़ी। जे गुरु परंपरा दऽ देलथि जे ज्ञान दऽ देलथि ओहि नियम पर किछु व्यक्ति लोकक आलोचना से चानन तानन पोछि दै छथिन। ओ चानन करता तऽ, लेकिन घर से निकलता तऽ अपन पोछि दै छै। ऑफिस से जाइ छी तऽ गड़बड़ा जाइ। जखन भगवान नकली पौंड्रक उद्धार कऽ देलखिन तऽ जे भगत प्रेम से करथिन हुनकर उद्धार करा नहि करथिन। पौंड्रक मित्र रहथिन काशी नरेश, भगवान हुनकर उद्धार केलखिन। द्विविध नामक बानर के बलराम जी महाराज वध केलथि। बलराम जी के भगवान श्री कृष्ण के पुत्र सांब के विवाह दुर्योधन के बेटी लक्ष्मणा जी से भेलनि हँ। भगवान के जे दिनचर्या छनि ओ देखे के लेल एक बेर देवर्षि नारद जी द्वारकाधीश सरकार के एलखिन दर्शन करे ले। तो जे जे भवन महल में प्रवेश केलखिन ओहि ओहि भवन में भगवान बैसल अपना परिवार संगे। 16,108 छथिन तो 16,108 महल छनि भगवान के। क्वापि संध्या मुपासीनम जपंतम ब्रह्म सनातनम। भगवान के देखलखिन संध्या वंदन करे। आइ ब्राह्मण के गायत्री जप नहि कयल होइ छै। भगवान महाभारत के युद्ध के बीच में महाभारत पर यो रथ के रोकि के जखन संध्या के बेला होइ छलै तो समस्त महारथी संध्या वंदन करे लए बैस जाइ छलखिन। सूर्य के उपासना प्रत्येक जीव के कर्तव्य छै, लेकिन खास कऽ के जे यज्ञोपवीत धारी छथि हुनका तो निश्चित रूप से गायत्री के उपासना करबाक चाही, भगवान सूर्य के अर्घ देबाक चाहिए, क्योंकि आरोग्यता के वृद्धि और समस्त विद्या के प्राप्ति सूर्य भगवान के कृपा से लोक प्राप्त होइ छै। हनुमान जी महाराज के जखन ज्ञान प्राप्ति करबाक रहे, हनुमान जी भगवान सूर्य लग में गेलथि। हनुमान जी भगवान सूर्य के सेवा केलखिन और सूर्य समस्त विद्या प्रदान केलखिन हनुमान जी महाराज के। ओतबी नहीं, हम मैथिल ब्राह्मण छी ने, मिथिला के ब्राह्मण रहथिन जागवल्क जी। जागवल्क जी के मामा रहथिन वैशंपायन जी। दक्षिण भारत में हुनकर गुरुकुल रहे, लेकिन किछु बात एहन भेलै, एक दिन वैशंपायन जी कोनो शिष्य के मारैत रहथिन, ओ ओकर अपराध रहे। जागवल्क जी के दया लागि गेलै, ओ बड़ पातर दुब्बर रहे ओ बच्चा जकरा मारैत रहथिन। ओ कहलखिन मामा जी एहि बच्चा के नहीं मारियो, और एहि बच्चा के जे दंड छै ई मोटगर रहत, हमरा मारू, ई दंड हमरा दऽ दियौ, ई बच्चा मरि जेतै। मामा कुपित भऽ गेलखिन, तोरा एहिसँ हम बेसी बुधियार छी, हम तोरा ज्ञान दऽ देलियौ एकर मतलब तोरा भऽ रहल छौ हम बेसी विद्वान भऽ गेल छी, चल जे ज्ञान देलियौ तकरा तुरंत बमन कर, ज्ञान हमरा दऽ दे और तू वापस जो अपना गांव। याज्ञवल्क्य जी के समस्त ज्ञान विलुप्त भऽ गेलनि। देवी भागवत में कथा छनि याज्ञवल्क्य जी के, माँ भगवती सरस्वती के एकटा अध्याय छनि देवी भागवत में, जे जे केओ एकरा नित्य पाठ करत ओहिमे देलखिन बृहस्पति समो भूतवा, ओ बृहस्पति के समान विद्वान भऽ जाए यदि नित्य पाठ करते। एकटा अध्याय छै, बड़ा सुंदर अध्याय छै। कालिदास जी सब सनक व्यक्ति सब विद्वान भऽ गेलखिन भगवती के उपासना कऽ के। भगवती की नहि दऽ सकै छथि? यदि हृदय में श्रद्धा है, प्रेम है, सब चीज दऽ सकै छै। अगर ओ महामूर्ख कालिदास के महाकवि कालिदास बना सकै छथिन, हमहूँ अहाँ किछु करबै तऽ किछु ने किछु तऽ भेटबे करतै। भगवती प्रसन्न भऽ गेलखिन, सूर्य भगवान के आदेश देलखिन। सूर्य भगवान प्रत्येक दिन जागवल्क जी के ट्यूशन पढ़बै लए हुनका गाम पर अबै छलखिन, प्रत्येक दिन घोड़ा बनि के। ई रूप धारण कऽ के तऽ नहि आबि सकै छथि, अश्व रूप धारण कऽ के अबै छलखिन हेँ आ सम्पूर्ण वेद के ज्ञान देलखिन। तैं ओहि शाखा के, हमर अहाँके जे शाखा मिथिला के शाखा है, बाजस नहीं है शाखा, बाजस मने घोड़ा होइ छै। तैं हमर अहाँके सिद्धांत है शुक्ल यजुर्वेद, और दक्षिण भारत के सिद्धांत छै कृष्ण यजुर्वेद। हमर अहाँके जतेक कर्मकांड है यजुर्वेद से है। हमर अहाँके कर्मकांड यजुर्वेद के अलावा नहीं होइ छै, सबटा मंत्र यजुर्वेदे के छै। उपनयन हो, विवाह हो, मूड़न होए, श्राद्ध होए, समस्त मंत्र हमर अहाँके शुक्ल यजुर्वेद के है। कियाकि भगवान सूर्य प्रत्येक दिन आबि के जागवल्क जी के शिक्षा देलखिन। तैं जागवल्क मुनि परम विवेकी, भरद्वाज राखे पद टेकी। रामचरितमानस बालकांड, याज्ञवल्क्य जी भरद्वाज जी के सुनलखिन राम कथा। तो सूर्य भगवान के उपासना करे वाला के की नहीं प्राप्त भऽ सकै? तैं नित्य प्रति व्यक्ति के सूर्य भगवान के उपासना। बोले प्रेम से सूर्य नारायण भगवान की जय हो। भगवान स्वागत केलखिन, पुछलखिन हाल चाल कहू। हस्तिनापुर के हाल चाल सुना दिलखिन। पांचों पांडव बड़ा उदास छथि। पांचों पांडव के पिताजी पांडु के इच्छा रहनि राजसु यज्ञ करी, लेकिन मौत भऽ गेलनि। धर्मराज के इच्छा छनि जे पिता के वचन के पालन करी। भगवान एलथि हस्तिनापुर, भीम अर्जुन के लऽ के पहुंच गेला जरासंध के राजधानी। संसार के जतेक राजा रहे तकरा बंदी बना के रखने रहे जरासंध अपना जेल में। आ जावे ओ राजा मुक्त नहीं हेतिन, पार्लियामेंट में समर्थन नहीं हेते, तावे सम्राट के पद केना भेटतनि धर्मराज का? समर्थन तो 400 के पार हेते तखने नहीं हो, ओना केना हेते? बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। हिंदू राष्ट्र जे घोषणा हेते ओहिके लेल तो बाहुबल चाहिए ने, सामर्थ्य चाहिए। सामर्थ्य जखन अहाँ सब देबै तखने ने सरकार एहि देश के हिंदू राष्ट्र घोषित करती, नहीं तो बांग्लादेश रहै छै बगल में, देख लियौ, करनी धरनी सब देख लेबै। से अपन सतर्क भऽ जाउ भाई। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। भीम कहाते जरासंध के भयंकर युद्ध भेलै 18 दिन तक। भीम भैया के द्वारा वध करवा दिलखिन। 20,000 से ऊपर राजा सब बंदी रहथिन जेल में, सब बाहर एलखिन, भगवान के दिव्य स्तुति करै छथिन। कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। ई जे महामंत्र छै महाराज, अमोघ छै। एकरा जे रोज पाठ करै छथि, कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने, केहनो संकट हो ओ संकट दूर हो जाइ छै। भगवान सबके सुरक्षित केलखिन, धर्मराज के समर्थन भेलनि, राजसूजक के तैयारी भेलै, भगवान के अग्र पूजा प्रारंभ भेलनि। सबसे पहिलुक पूजा किनकर? भगवान के। एक ही साधे सब सधे, सब साधे सब जाय। भगवान के यदि पूजा भऽ गेलनि तऽ सबक पूजा भऽ गेलनि। आदि शक्ति के पूजा भऽ गेलनि तऽ सबक पूजा भऽ गेल। यथा तरो मूल निषेचने न, पाते पाते पानि दैत रहियो, पाते पाते पानि दैत रहबै, ताहिसँ कल्याण होयवला छै। पीपल के वृक्ष के जड़ि में जाकऽ दऽ दियौ। भागवत में लिखल छै, यथा तरोह मूल निषेचने न तृप्यंति तत् स्कंद भुजोपशाखा। जड़ि में पानि दियौ, ओ गाछक प्रकृति एहन छै जे अपने आप ओ जल बिंदु के सब ठाम पहुंचा देतै। पाते पाते देबै तऽ सब भुखले रहि जेतै, प्यासले रहि जेतै। भगवान श्री राधा कृष्ण के जखन उपासना भऽ जाइ छनि तऽ समस्त देवता तृप्त भऽ जाइ छथिन। लेकिन ई बात दुनिया के नीक थोड़े लगै छै। हम सभक पूजा करब खोटि खोटि के, 32 ठाम पात पर में चीनी दऽ दै छनि भगवान के सामने में। हरेक देवता भूखले रहै छथि। चायो जे बनेता तऽ एक कप चाय नहि हेतनि हुनका बीच में। यदि चाय बना कऽ पीता, ओ जे पात पर देल गेल छनि चीनी कनि कनि के, ओहिसँ चाय बनेवला आ एके ठाम जे दऽ देबै, ओहिसँ नहि हेतै कल्याण। अरे भाई, एकेटा नोथारी के नोत दियौन, कनि ढंग से भोजन करो। 32 गोटे के नोत देबै ने, एक एक रत्ती के खुआब। नोत देबै सबके, वस्तु अछि नहि, वस्तु कम है तऽ नोथारी एकटा राखू, बेसी नहि। बड़ा प्रेम भाव से हिनकर जखन पूजा होइत रहनि, दम घोष पुत्र शिशुपाल आबि कऽ गरियाबऽ लगलनि भगवान के। कहू तऽ, जे जरासंध के डर से भागि के द्वारका में जाके नुका गेला, तिनकर कतौ पूजा हुए? जे भरि जीवन गाय चरेले तिनकर पूजा, ये माखन चोरा चोरा खेले तिनकर पूजा? एहि सभा में एहन एहन विद्वान बैसल छै और ई अल्पज्ञ के पूजा भऽ रहल है। 100 गारि पुरि गेलै, भगवानो वचन देने रहथिन। सुदर्शन चक्र के बर्दाश्त नहि भेलनि, गर्दन उड़ा देलखिन, कियाकि भगवान के भक्त छथिन। द्वारपाल हरि के प्रिय दो, जय और विजय जान सबको। ई जय छथिन जे रावण, जे हिरण्यकश्यप, सैह छथिन शिशुपाल। भगवान हिनकर उद्धार कऽ देलखिन हेँ। आब तऽ महाराज शिशुपाल के जे संगी सब रही, जेना दंतवक्त्र, विदुरथ, शाल्व नरेश, बिलवल, ई जतेक आसुरी सत्ता रहे द्वारका पर आक्रमण कऽ देलकै। भगवान बारी बारी सबके वध कऽ देलखिन। एक दिस से राजसु यज्ञ बना धूमधाम से भेलै। ई संपत्ति के देख के, हस्तिनापुर इंद्रप्रस्थ के संपत्ति के देख के दुर्योधन के मन में डाह भऽ गेलै। बड़ा महाराज हुनका कष्ट होइ छनि जे संपत्ति केना हिनका भऽ गेलै। आब तो आबि कऽ पेचकुनिया लादि देलखिन घर में। धृतराष्ट्र पुछलखिन की बात? कहलखिन जहर खा लेब यदि हमर भाय सबके संपत्ति छीन के हमरा नहीं देब, नहीं तो कहियो जुआ खेलाइके लेल। सबके पता है जुआ में छल कपट कऽ के पांचों पांडव के संपत्ति छीन लेलखिन। द्रौपदी के अपमान भेलनि, 12 वर्ष के वनवास, 1 वर्ष के ज्ञातवास भोग केलाक उपरांत जखन एलखिन मांगे के लेल तो कहलखिन सूचिकाग्रहेण दातव्यम बिना युद्धेन केशव। भगवान शांति दूत बन के लैथ, दे दो केवल 5 ग्राम, रखो अपनी धरती तमाम, हम वही सुखी से परिजन पर असी न उठाएंगे। दुर्योधन वह भी दे न सका। दुर्योधन वो वस्तु नहीं दिल, क्योंकि जब नाश मनुज पर छाता है, पहले विवेक मर जाता है। विवेक शून्य हो गया। यौवनम धन संपत्ति प्रभुत्वम अविवेकिता एकैकमप्यनर्थाय क्यों यत्र चतुष्टयम। जवानी, संपत्ति, प्रभुत्व और अविवेक ई व्यक्ति के नाश करा दी छै। यदि बच्चा बच्चे से कोनो गुरु के आश्रय नहीं करत, सत्संग के आश्रय नहीं करत, वो जवानी व्यक्ति के कुपथ मार्ग पर लऽ जाके ओकरा नाश करा देते। जवानी बड़ समरे वाला चीज छी। ये जवानी अगर ढल गई तो उम्र भर हाथ मलते रहोगे। और यह जवानी में अगर गुरु का शरणागति, माता पिता का शरणागति, भगवान का शरणागति, शास्त्र का शरणागति, तो बच्चा ध्रुव बन सके, प्रहलाद बन सके, चंद्रहास बन सके, लव कुश बन सके, भीष्म पितामह देवव्रत बन सके। तैं अपना बच्चा के समय रहित नीक गुरु के शरणागति कऽ दियौ, सत्संग के शरणागति कऽ दियौ। भयंकर युद्ध भेलै महाराज, भयंकर संग्राम। ओहि संग्राम में समस्त आसुरी सेना के भगवान पांचों पांडव के निमित्त बना के वध करा देलखिन। यो नुस्मरेत रामस्य कर्माणि अद्भुत कर्मणः सायं प्रातः अनंतस्य विष्णोः सह दयितो भवेत्। जे केओ महाभारत के चरित्र के पढ़ै छै ओ जगत में विजय प्राप्त करै छै। अपना सब एहिठाम बड़ा किंवदंती पसरि गेल छै, महाभारत रखमत घर में महाभारत भऽ जेतै। हम तऽ रामायणो रखलाके बाद वएह बात देखै छी। यदि अहाँके बुद्धि ठीक नहि है तऽ अहाँके ग्रंथ की कऽ सकैए? यस्य नास्ति स्वयं प्रज्ञा शास्त्रम तस्य करोति किम लोचनाभ्याम विहीनस्य दर्पणम किम करिष्यति। यदि बुद्धि पवित्र नहीं है, शास्त्र की कऽ देतै? गंगा स्नान अखन करोड़ों व्यक्ति केलकै है, लेकिन बुद्धि ठीक नहीं हो तो जते पुण्य नहीं कऽ के एतै ताहिसँ बेसी पाप कऽ के ओतऽसँ वापस आबि। तैं मति जाबे ठीक नहीं हैत ताबे कल्याण होइवला नहीं छै। महाभारत तो ग्रंथ छथिन महाराज जे वेदव्यास भगवान कहै छथिन जे संपूर्ण विश्व के ग्रंथ एक तरफ और महाभारत एक तरफ। जे चीज महाभारत में लिख देलखिन है वो अहाँ कतौ नहीं उपलब्ध है, आ जे अहाँके कतौ नहीं उपलब्ध है से महाभारत में भेट जाए। महाभारत सामान्य चीज नहीं छै। सरकार कहै छथिन जे अखंड साम्राज्य स्वराज्य के स्थापना करे वाला वीर शिवाजी जखन माँ के कोख में रहे तो हुनकर माँ प्रत्येक दिन महाभारत पंडित के राखि के सुनलखिन रोज, तखन वीर शिवाजी सनक बेटा जन्म लेलखिन। महाभारत ओ ग्रंथ छै। महाभारत केवल ई नहीं जे केवल महाभारत में 18 दिन युद्ध भऽ गेलै। महाभारत बहुत अद्भुत चीज छै महाराज जी। महाभारत के एकटा प्रसंग अहाँके सुना दै छी। भगवान महादेव सदैव अपना गर्दन में मुंड किया धारण करै छथि? ई मुंड किया धारण करै छथि महादेव? पता एहि देह में भस्म महादेव किया 24 घंटा लगा के राखै छथि? सेहो भस्म गाय के गोबर के नहि, चिता भस्मालेपो गरल मसणम दिक्पट धरो। आ चिता के भस्म के धारण नहीं करबाक चाही। लेकिन महादेव चिता के भस्म धारण करै छथि किया? महाभारत में एकटा कथा छै। सुबाहु नाम के राजा और शंभुक नाम के राजा भगवान श्री कृष्ण के परम उपासक। ओ अहाँके 24 घंटा कीर्तन करै छलखिन। की कीर्तन? 24 घंटा कीर्तन। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। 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 हे नाथ नारायण आइए प्रेम से। वासुदेव। हरे कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। हे नाथ नारायण वासुदेव। हे नाथ नारायण वासुदेव। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। तऽ प्रत्येक दिन ओ अहर्निश कीर्तन करै छलखिन, लेकिन हुनका पर शत्रु राज्य आक्रमण कऽ देलकनि। भयंकर संग्राम भेलनि, लेकिन ओ संग्रामो में कीर्तन करैत युद्ध करैत रहथिन। अचानक शत्रु राजा के ओ महाराज त्रिशूल चला देलखिन, गर्दन कटि गेलै दुनू गोटे के। आ गर्दन जे खसल रहे नीचा से मुंड से आवाज निकले, श्री कृष्ण गोविंद हरे। मरला के बादो हे नाथ नारायण वासुदेव। भगवान आदेश देलखिन, नंदी दौड़ के जाओ, दुनू टा मुंड लऽ के वापस आओ। नंदी दौड़ गेलखिन मुंड, महाभारत के कथा छियै, पढ़ि लेबै कहियो। दौड़ गेलखिन नंदी, ताबे भगवान आदेश कऽ देलखिन गरुड़ जी के, जल्दी से जाओ, दुनू मुंड के उठा के गंगा जी में प्रवाह करू, उद्धार हेतनि हुनकर, नहीं तऽ कहीं शत्रुनाथ जी ओकरा तहस नहस नहि कऽ दे। अभी गरुड़ जी आगू आगू आ नंदी पाछू पाछू, ओ मुंड धर समेत के जाके गंगा जी में प्रक्षेप कऽ देलखिन। लेकिन नंदी बाबा गंगा जी में गोता लगा के मुंड आनि के बाबा के देलखिन। बाबा कहलखिन, माला धागा लो, मोटगर डटगर रस्सी लऽ के माला बना के गैंथ के कर देन। जे भगवान के अहिर्निश अहर्निश नाम लै छथिन, हुनका पर महादेव से बेसी और के प्रसन्न भऽ सकै? उमा कहो मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। तुम पुनि राम राम दिन राती, सादर जपही अनंग अराती। जकर मुंह से मरला के बादो भगवानक नाम निकल, ओ कते पवित्र हेतै। हमरा पवित्र कऽ दे। ओकर देह के अग्नि संस्कार दऽ के भगवान भस्म जमा कऽ के राखि लेलथि और नित्य प्रति भस्म धारण करै छथि महादेव, कियाकि ओ नाम जापक संत रहथिन। ते बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। तैं जे जे भक्त एहन एहन भेट जाइ छथिन, महादेव हुनकर मुंड अपना गर्दन में जमा कऽ लै छै। तैं मुंड माला धारण करै छै। ई नॉर्मल मुंड नहि छै, ई ओरिजिनल मुंड छै, जे मुंड भगवान के भजन करै लए भगवान अहाँके देलथि। लेकिन अहाँ संसारक तर्क वितर्क में लागल छी, कलह में लागल छी, निंदा में लागल छी, कुचिष्टा में लागल छी, द्वेष में लागल छी, अपराध में लागल छी। ई 2 दिन के चांदनी संसार के भेटल है, सबसे प्रेम पूर्वक जीवन के आनंद उठा लिया। पता नहीं कखन भगवान स्विच ऑफ कर देते, ना जाने किस रूप में कखन भगवान आबि के सिग्नल घंटी बजा देथिन, चलो आ गया बुलावा तेरा। ताहि दुआरे कर लो सबसे प्रेम, जगत में कोई नहीं पराया है। ककरो से दुश्मनी। आगू के कथा प्रसंग में सुखदेव भगवान राजा परीक्षित के एकटा अद्भुत कथा सुना रहल छथिन। कृष्णस्यासीत् सखा कश्चित् ब्राह्मणो ब्रह्मवित्तमः, विरक्त इंद्रियार्थेषु प्रशांतात्मा जितेन्द्रियः। हे परीक्षित, भगवान श्री कृष्ण के एकटा परम सखा जिनकर नाम छनि सुदामा जी। सुदामा जी अनन्य भक्त भगवान के, बहुत निर्लोभी, संतोषी, विरक्त। विरक्त माने ई नहीं जे जे नहीं ब्याह केला तिनके विरक्त, विरक्त उनका नहीं, जिनकर रक्त पवित्र छनि हुनके नाम विरक्त छनि। विशिष्ट रक्त विरक्त। इंद्रियार्थेषु प्रशांतात्मा। गरीब व्यक्ति प्रसन्न नहीं भऽ सकै, नहीं दरिद्र सम दुख जग माही। गरीबी लोक मुंह रहै छै उदास हरदम, आ सुदामा जी हरदम हंसैत रहै छथिन, कियाकि हिनका लगमे ब्राह्मणो ब्रह्म विद्मह। भगवान के ततेक धन जमा कऽ लेने छथिन, नाम धन, हिनकर चित्त हरदम प्रसन्न रहै छनि। नाम महाधन है अपनो, नहीं संपत्ति दूसरी और कमानी। छोड़ अटारी अटा जग को, अपनो ठकुरानी श्री राधिका रानी। एहि संसार में कते दिन आयल छी हम? दशरथ जी कनक भवन बनबैत रहे, खुनल जाइत रहे। 10-20 हाथ जखन नीचा गेलै मजदूर सब, तऽ देखलकै एकटा लोहिया बड़का टा के कराह डल्ला बनबै वाला। ओ जे हटेलखिन तऽ तर में लोमस ऋषि, 20 हाथ तर माटि के नीचा में। सब अनुनय विनय केलकै। महात्मा जी कहलखिन की बात? कहलखिन सरकार, दशरथ जी महाराज कनक भवन बनेत, कनि घुसैक जेबै एतऽ से। लोमस जी कहलखिन 40,000 वर्षक औरदा ब्रह्मा जी हमरा देने छथि। कते वर्षक? 40,000 वर्षक। आ जाहि दिन ई पुरि जाइ छै तऽ छाती में से एकटा रोम टूटि जाइ छै, रुइया। फेर 40,000 वर्ष कन्वर्ट भऽ जाइ छै, फेर एकटा रुइया टूटतनि, फेर बढ़ि जाइ छै। कहलखिन एते दिनका औरदा दऽ देलथि ब्रह्मा जी, से तऽ एकटा लोहिया ओढ़ि कऽ हम तपस्या करै छी। 60,000 वर्षक औरदा भगवान देलखिन, ताहि लए कनक भवन बनबै छै। ई कनक भवन लऽ कऽ जता संगे जीवन के उद्देश्य व्यक्ति बुझि गेल छै धन और संपत्ति, लेकिन हमर जीवन के उद्देश्य हमर अहाँके ई नहि है। अहाँ सोचियो, काल्हि परसू गेल रही गाम, हमरा एहिठाम उपनयन छै 7 तारीख। मरबा के काते काते 10टा माँ सब मरबा के नीपैत रहथिन, माटि लगबैत रहथिन। एकटा बरुआ के ब्राह्मण बनबै के लेल कतेक व्यक्ति के मेहनत परिश्रम छै। एकटा मनुष्य के, जीव के इंसान बनबै के लेल एहि समाज के कतेक व्यक्ति के मेहनत परिश्रम छै। यदि एहि शरीर से समाज के उपकार नहीं भेलै, एहि शरीर से समाज के कल्याण नहीं भेलै, केवल केवल अपन व्यक्तिगत पर्सनल अकाउंट डी आर, एहि जीवन के धिक्कार। तैं शरीर से एहि समाज के कल्याण करबाक छै, एहि समाज के हितोपदेश देबाक छै, एहि शरीर के एहन बनेबाक छै। दधीची बाबा के हड्डी काज कऽ गेलै, वृत्रासुर के वध नहीं होइत रहे, भगवान कहलखिन दधीची बाबा लग में चलि जाउ। ई भारत तऽ ओ भारत छियै जतऽ मरला के बाद हड्डियो काज दऽ दै छै। यदि जीवैत अहाँके कल्याण नहि कयल भेल ककरो, तहन एतऽ लोक कहत हमर केओ किछु केलक, आइ तक केओ हमरा उपकार केलक? ओकरा याद नहि छै ओहि व्यक्तिके के के उपकार केलक। अहाँ जे जनउ पहिरै छी ओहो केओ ने केओ बनेने हैत, अहाँ जे चानन करै छी ओहो केओ ने केओ बनेने। कतेक व्यक्तिके समाजमे उपकार छै। अगर बचपनसँ जोड़ल जाय, नर्सरीसँ लऽ कऽ यूनिवर्सिटी तक गुरुजीके डायरी एकटा तैयार भऽ जेतै अहाँके, जे कतेक गुरुजी हमरा पढ़ेलथि, कतेक शिक्षक हमरा पढ़ेलथि, की हम हुनकर ऋण से उऋण भऽ सकै छी? विद्या दे सुपंथ दिखावा, ते कोई उऋण नहीं पावा। जे अहाँके ज्ञान देलथि, जे अहाँके हाथ बढ़ेलथि, जे अहाँके जन्म देलथि, पालन पोषण केलथि, ओहि ऋण से व्यक्ति उऋण नहि भऽ सकैए। तैं समाजके लेल हमर अहाँके किछु ने किछु दायित्व मिलैए। सुदामा जी समाजके नीक शिक्षा दै छथिन। सुदामा जी महान विद्वान छथि, विद्यार्थी सबके पढ़बै छथिन, लेकिन अकाम भाव से अपना जीवन में कहियो हुनका कोठा सोफा नहीं भेलनि क्या, लेकिन हुनकर बच्चा सब बड़का बड़का हमर सबके गुरुजी परम पूज्य श्री सुनील सर जी छथिन उपस्थित। हमरा ओ लाभ नहीं प्राप्त भेल, लेकिन अखनो ओ लाभ प्राप्त होइए। 5 मिनट के लिए बैसै छी हमसब, दिव्य ज्ञान के प्राप्ति समाज कहै छै। और ओ एतऽ बैसल छथिन, एहिसँ पैघ भाग्य हमरा सबके की भऽ सकै छै? एहिसँ पैघ भाग एहि बच्चाके नहि भऽ सकै छै। हमसब कोठियासँ ओरिन नहि भऽ सकै छी। हमर सबके गुरुकुल कोठिए ने, मिडिल स्कूल तऽ पढ़ने छियै ने कि नहि पढ़ने छी? बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। लेकिन सुशीला महारानी के चिंता छनि, अर्थो तऽ जरूरी छै, परिवार चलबे के लेल अर्थ तऽ चाही। कुलम वृत्तेन रक्षते, कुल के रक्षा गप देला से नहि होइ छै, कुल के रक्षा धन से होइ छै। सुशीला जखन बार बार निवेदन केलखिन हँ, सुदामा जी कहलखिन ई धन मांगे के लेल तऽ भगवान लगमे नहि जायब, हाँ हुनकर दर्शन करे ले जरूर जा सकै छी, लेकिन खाली हाथ केना जाउ? तो सुशीला महारानी 4 अंगना से 4 मुट्ठी चौर मांगि के, एतेक गरीबी छलै, आनि के देलखिन हँ। याचित्वा चतुरो मुष्टीन विप्राण पृथुक तंडुलान, आनि के देलखिन। सुदामा जी भगवान के दर्शन करे द्वारका गेला। द्वारका तऽ अद्भुत छै महाराज, वैकुंठे छै। द्वार मने द्वार, क मने ब्रह्म, ब्रह्म के द्वार छियै द्वारका। भगवानक धाम के रास्ता छियै। अगर द्वारकापुरी चलि गेलहुँ तऽ ब्रह्म के धाम भेट जायत। द्वार पर जाके द्वारपाल के सूचना देलखिन। द्वारपाल भगवान के जाके सूचना दै छथिन। शीश पगान जगातन में प्रभु जाने को आही बसे के ही ग्राम। शीश पगान जगातन में प्रभु जाने को आही धोती फटी सी लटी दुपटी, धोती फटी सी लटी दुपटी, आरु पाए उपान है कोन सामा पार खरो निज दुर्बल एक रहियो चकिसो वसुधा रामा। द्वार दुर्बल एक रहियो चकिसो वसुधा। पूछत दीन दयाल को धाम, पूछत दीन दयालु को धाम, बतावत आपन नाम सुदामा, बतावत आपन नाम सुदामा। पूछत दीन दयाल को धाम, बतावत आपन नाम सुदामा। पूछत दीन दयाल को धाम, बतावत आपन नाम। देखा द्वार सुदाम ही आवा, अहो सिया राम। देखा द्वार सुदाम आवा, आहो सिया राम। अति अनुराग हृदय तब छावा, अहो सिया राम। अति अनुराग हृदय तब छावा, आहो सिया राम। सादर लाए पलंग बैठावा, सिया राम। सादर लाग पलंग बैठावा, आहो सिया राम। पग पखारी जल शीस चढ़ावा, अहो सिया राम। पग पखारी जल शीस चढ़ावा, आहो सिया राम। भगवान जाके सुदामा जी के नाम सुनलखिन, भगवान दौड़ गए। हाय महादुख पायो सखा। दौड़ के जाके सुदामा जी के भरि पांच पकड़ के अपन दिव्य सिंहासन जल से पग धोए। हाय महादुख पायो सखा, तुम आए इते न किते दिन खोए। एको रति दया नहीं लागल अहाँके। एकनी जाके देखिए ओहि कृष्ण के, जे कृष्ण के हाथ पकड़ के अहाँ लऽ जाइ छलियै गुरुजी लग पढ़ै लए। जे कृष्ण के हाथ पकड़ि कऽ अहाँ जाइ छलियै जंगल लकड़ी अनै के लेल, यदि कृष्ण के आदेश करै छलखिन गुरुजी, कृष्ण जाओ जंगल से लकड़ी लाओ, सुदामा जी कहै छलखिन गुरुजी कृष्ण बड़ा पातर छथि, असगर नहि गेल हेथिन, हम जाइ छियनि संग। जंगल में छाया के भांति एक दिन गेलखिन लकड़ी आनै के लेल, भयंकर आंधी तूफान आबि गेलै, वर्षा आबऽ लगलै, गाछ पर चढ़ि गेलखिन। भगवान कृष्ण तऽ केवल एकटा पीताम्बरी पहिरै छथिन, एकटा दुपटा रहै छनि। ब्राह्मण तऽ पहिरतो छथिन तऽ पूरा देह के झाँपि कऽ, ब्राह्मण के तऽ नियम छै, तरा के पहिरथिन जे गाँती लगा कऽ। भरि राति सुदामा जी अपन धोती खोलि के कृष्ण के झाँपि कऽ रखलखिन। हमर श्याम सुंदर कन्हैया के सर्दी भऽ जेतै। प्रातः काल जखन गुरुजी एलखिन तऽ गुरुजी सुदामा जी के आशीर्वाद दै छथिन, तुष्टो हम भो द्विज श्रेष्ठा सत्या संतु मनोरथा। हे सुदामा जी, अहाँके जे भक्ति है कृष्ण के प्रति, अहाँके आशीर्वाद दऽ रहल छी हम। संपूर्ण विश्व के जतेक वेद वेदांग छथिन सबटा ज्ञान अहाँके प्राप्त भऽ जायत। और सबसे पैघ आशीर्वाद जे ई मित्रता सदैव युग युग तक अहाँके स्मरण कयल जायत, ई आशीर्वाद हम अहाँके दै छी। ई आशीर्वाद सुदामा जी के प्राप्त। की ओ सुदामा जी दोसर के हक खा सकै छै? सुदामा जी दोसर के हक खा सकै छै? और यदि एक मुट्ठी चाउर खा लेथिन तऽ सुदामा जी एहन गरीब भऽ जेथिन, आइ लाखक लाख घोटाला घोटाला एक मिनट में भए के कएटा गरीब होइ छै से देखो केना झूठे के सुदामा जी पर आरो। सुदामा जी जीवन में कहियो भगवान से किछु मंगबे नहीं केलखिन, आ जे चीज भगवान दै छलखिन ओ समाज के वितरण कऽ दै छलखिन, तैं ओकर नामे रहनि सुदामा। लेकिन हिंदी में सुदामा ना, संस्कृत में नाम छनि श्रीदामा, जिनका लग में अलौकिक धन संपत्ति हो, ये समाज के बैठ के अपने गरीबी जीवन व्यतीत करे। ई ई ब्राह्मणक काज रहे समाज में, तैं अनेरो झूठे के नहीं एक गरीब ब्राह्मण था। ब्राह्मण कहियो गरीब नहीं भऽ सकै छै। जिनका लग में विद्या छथिन ओ गरीब नहीं भऽ सकै छै, जिनका लग में संस्कार छनि ओ गरीब नहीं भऽ सकै छै। ओ तऽ सदैव जगत के बांटै छथिन, वितरण करै छथिन। की सूर्य गरीब भऽ सकै छै? ओ प्रकाश बांटै छथिन। की अग्नि देवता गरीब कखनो भऽ सकै छै? ब्राह्मण के 7टा नाम छनि, ताहिमे अग्नि ब्राह्मणे के नाम छै, सूर्य भानु ब्राह्मणे के नाम छियनि, द्विज ब्राह्मणे के नाम छियनि, विप्र ब्राह्मणे के नाम छियनि, ब्राह्मण ब्राह्मणे के नाम छियनि, वैष्णव ब्राह्मणे के नाम छियनि, 7टा नाम छियनि, भूसुर, ई सब नाम छियनि ब्राह्मण के। आइ भगवान अपना हाथ से चरण के दबवा लगलखिन। रुक्मणी जी कहै छथिन कोन एहन पुण्य छनि एहि भिखारी के, एहि भिक्षुक के? किमनेन कृतम पुण्यम अवधूतेन भिक्षुणा। केहन पुण्य छनि हिनकर जे जगत के स्वामी हिनकर चरण दबबै छथिन। भगवान के लेल 4 मुट्ठी चाउर अनने छथिन से नुका के रखने, लेकिन भगवान जबरदस्ती खींच लेलखिन। और भगवान संकल्प करै छनि, मूल भागवत में लिखल छै भगवान की संकल्प करै छथिन, जखन पत्र पुष्प फल जल से भगवान संतुष्ट भऽ सकै छै, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति, तऽ सुदामा जी सनक भगत के लऽ के गेल, ओ प्रसाद भगवान नहि खा सकै छै। भगवान कहै छथिन तर्पयन्त्यंगम माम विश्वम एते पृथुक तंडुला। भगवान कहै छथिन ई हमर भक्त ब्राह्मण के द्वारा हमर भौजी सुशीला के देल ई चाउर, आइ हम संकल्प कऽ रहल छी संपूर्ण विश्व तृप्त भऽ जाओ। एकटा ब्राह्मण खुआवे के कते पुण्य छै से देवी भागवत पढ़ी। एक व्यक्ति के अन्नदान करे के कते पुण्य छै ई अहाँ देवी भागवत पढ़ियौ। आ जे संपूर्ण विश्व के भंडारा कऽ देतै तकरा कते भेटतै? संपूर्ण विश्व के भंडारा केओ कऽ सकैए? लेकिन यदि रजिस्टर मेंटेन हेतै ने तऽ सुदामा जी संपूर्ण विश्व के भंडारा करेने रहे। शबरी मैया संपूर्ण विश्व के तृप्त कऽ देलखिन, कि विश्वम्बर भगवान उनका हाथ से बेर खा लेलखिन, विदुर जी के हाथ से साग खेलखिन, विदुरानी के हाथ से केला के छिलका खेलखिन, ग्वालिन के हाथ से माखन खेलखिन, खेलखिन कि नहीं? अरे सुदामा जी के महाराज संपूर्ण विश्व के धन संपत्ति ट्रांसफर कर दिलखिन। राताराती विश्वकर्मा जी पहुंच गेलखिन। सुशीला घर के निर्माण हेतै, घर के सामान तमान बाहर कऽ लिअ। सुशीला जी कहलखिन घर में छै कि बाहर कर, घर में किछु नहि छै। लेकिन हमर घर बनबै से पहले हमर नगर में जतेक लोग छै तकर घर बना दियौ, कियाकि जकर आंगन से हमर घर चलि रहल है, जे अंगने अंगने के सहयोग से हमर घर चलि रहल है, पहले हुनकर कल्याण भऽ जेबाक चाही। सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया। जीवन में अगर कोनो तंत्र मंत्र नहीं आवे, चिंता नहीं करबाक छै। एकटा केवल भगवान लग में जाके मंत्र पढ़ि दियौन, सभक कल्याण हो। एक आगू किछु नहीं कहऽ पड़त अहाँके। सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग भवेत्। हे नाथ, समस्त विश्व के कल्याण करबे, सबके अंधन भंडार भरि देबे, अहाँके अपना लेल कहियो नहि मांगऽ पड़त। सबक बाल बच्चा के नीक बना देबे, अहाँके अपना बाल बच्चा लए कहियो नहि कहऽ पड़त। लेकिन जखन व्यक्तिगत लेल भगवान से मंगबै ने, तऽ भऽ सकै विलम्ब भऽ जाय। सामूहिक काज पहिले भऽ जाइ छै। हमरा टोलमे कॉल नहि छै, सरकार विधायक जी तुरंत कॉल पारित कऽ दै छथिन, हमरा कॉल नहि है, टाइम लागि जाय। समूहके काज पहिले होइ छै। ताहि दुआरे सभक कल्याणके भावना। सुदामा जी पर कृपा केलखिन भगवान। प्रातः काल विदा भेलथि सुदामा जी। भगवान कोनो भी वस्तु नहि देलखिन हँ। सुदामा जी बड़ा प्रेम से कीर्तन करैत, कियाकि वस्तु लेल तऽ गेले नहि रहे, तो कीर्तन करैत गेल रहे आ कीर्तन करैत वापस एला। एलखिन तऽ देखलखिन बड़का भारी महल तैयार, जे जगह पर कुटी रहे। सुदामा जी के भेलनि जे ओहो जे कनि दूर दू दूर रहे, सेहो लगे केओ लऽ लेलकै। लऽ लेलक तकर कष्ट नहि, हमर सुशीला, हमर बच्चा सब कतऽ? ताबे में सुशीला महारानी छत से नीचा एलखिन। सुशीला के रूप सौंदर्य के देख के सुदामा जी के आँखि से नोर बहऽ लगलै। सुशीला सबटा वृत्तांत सुनेलखिन। सुदामा जी खसि पड़लखिन भूमि पर, कानऽ लगलखिन और भगवान से प्रार्थना करै छथिन, नूनम बतैतन मम दुर्भगस्य शश्वत दरिद्रस्य समृद्ध हेतु। हे नाथ, हमरा पीठ पाछा एतेक पैघ निर्माण कऽ देलियै और हमरा एको रत्ती भनक नहि। एहि दुआरे जेन्स नहि देलहुँ जे कतहु सुदामा जी बाजत जे गेल रही से किछु देबो नहि केलथि। इएह ने सुनऽ चाहै छलियै अहाँ। अहाँ से हम कहै छी, हम सदैव अहाँ से वएह दरिद्रता मांगै छी। हमरा धन सम्पत्ति नहि चाही, कियाकि अगर धन सम्पत्ति भऽ जायत तऽ अहाँ से दोस्ती समाप्त भऽ जायत, मित्रता छूटि जायत, भजन छूटि जायत। तैं सदैव ओहिना बना कऽ राखब हमरा और ई मित्रता ओहिना बरकरार रखब। हे नाथ, दास्यम पुनर्जन्मनि जन्मनि स्यात्। अहाँके जन्म जन्मांतर दास बनि कऽ रही। जेहि जो निजन्म कर्म बस तह राम पद अनुराग। अवनाथ करि करुणा बिलोकहु देहु जो बर मागहु। भगवान से धन संपत्ति नहीं मंगलखिन, भगवान से भगवान को भक्ति मंगलखिन। जे केओ सुदामा जी की कथा के सुनै छथि, केहनो कर्म बंधन हुनका जीवन में है, केहनो पाप ताप है, एतत् ब्रह्मण्य देवस्य श्रुत्वा ब्रह्मण्यताम नरः लब्ध भावो भगवती कर्म बंधात विमुच्यते। भगवान ओहि जीव के कर्म बंधन से मुक्त कऽ दै छथिन। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। भगवान आगू बहुत लीला केलखिन हँ। भगवान द्वारकापुरी में निवास करै छथि। महात्मा सबके आगमन भेलनि हँ। ब्रह्मा जी एलखिन हँ। सरकार 125 वर्ष पुरि गेलै, चलियौ आब। भगवान 125 वर्ष लए आयल रहथिन। भगवान कहलखिन संपूर्ण धरती के तऽ हम मुक्त कऽ देलियै, लेकिन हमर परिवारे के जनसंख्या ओवरलोड है, एकरा जे छोड़ि के चलि आयब तऽ कहीं फेर से नहि आबऽ पड़े। तैं हिनको लऽ कऽ हम महात्मा सबके बजेलखिन। दुर्मति आबि गेलै यदुवंशी के। धिया पुता सब महात्मा के कचकचबै लए गेलै। जाहि महात्मा के चरण रज से सब पवित्र होइ छै, ओहि महात्मा के लोक कचकचबै लए जाइ छै अखनो। एकटा लड़का के लड़की बना के, स्त्री बना के पेट में गिरवाबै ऊंच कऽ के अगस्त जी बैसल रहथिन। बाबा बाबा कनि देखियौ ने हिनकर हाथ, बेटा हेतै कि बेटी से कहू। बाबा कहलखिन हम अल्ट्रासाउंड जांचे वाला नहीं डॉक्टर छियै। ई डॉक्टर साहब कोन में बैसल छथिन, आगू बढ़ू। ओ कोन में के महात्मा दुर्वासा जी बैसल। दुर्वासा जी के हाथ देलखिन। दुर्वासा जी कहलखिन नहि बेटा हेतौ नहि बेटी, जे हेतौ ताहिसँ वंशनाश हेतौ। लोहा के मूसल निकललै पेट से, वएह सब संपूर्ण यदुवंशी के विनाश भेलनि। तऽ भगवाने के इच्छा रहनि हम सबके लऽ के चली। भगवान चाहथिन ब्राह्मण के श्राप के भगवान समाप्त कऽ सकै छलनि, लेकिन भगवान यदुवंश के संहार करा के और अंतिम काल में उद्धव जी के ई जे कथा सुनलिए हैं भागवत के 7 दिन में, यह उपदेश केलखिन हैं, यह उपदेश मैत्रेय जी विदुर जी के केलखिन हैं। और एहि कलिकाल घोर कलिकाल से बचे के केवल दुएटा उपाय छै, नाम संकीर्तन सत्संग। भगवान के कथा सुनू, अपन घर के सबटा काज करू, परिवार के काज, समाजक काज करू। जखन कखनो समय बचि जाइए तखने कनि भगवानों के याद कऽ लियौन, स्मरण कऽ लियौन, कथा कीर्तन सुनि लिअ, इएह से जीवन धन्य भऽ जायत। नहीं तऽ मानव जीवन बेकार भऽ जायत। एहि मानव जीवन के सार्थक कऽ लिअ। चली जा रही है उम्र धीरे धीरे, जा रही है उम्र धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे, पल पल ओ आठों पहर धीरे धीरे, पल पल वो आठों प्रहर धीरे धीरे, बचपन भी जाए जवानी भी जाए, बचपन भी जाए जवानी भी जाए, बचपन भी जाए और बचपन भी जाए, बचपन भी जाए मोरी बचपन भी जाए, तो बुढ़ापे का होगा असर धीरे धीरे, बुढ़ापे बुढ़ापे का होगा असर धीरे धीरे, बुढ़ापे का होगा असर धीरे धीरे, बुढ़ापे का होगा असर धीरे धीरे। हरि बोल। बस अंतिम तेरे हाथ पाँव में बल न रहेगा, तेरे हाथ पाँव में बल न रहेगा, झुकेगी तुम्हारी कमर धीरे धीरे, झुकेगी तुम्हारी कमर धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे धीरे, जा रही है उम्र धीरे धीरे, भजन कर प्रभु का तू पल पल ओ प्यारे, भजन कर प्रभु का तू पल पल वो प्यारे, भजन कर प्रभु का तू पल पल ओ प्यारे, भजन कर प्रभु का पल पल वो प्यारे, तो मिल जाएगा वो सजन धीरे धीरे, मिल जाएगा ओ सजन धीरे धीरे, तक्षक के द्वारा राजा परीक्षित के देह त्याग भेलनि हँ, लेकिन दिव्य आत्म स्वरूप जे छनि तकरा भगवान के धाम के प्राप्ति। ई शरीर सबके नष्ट भऽ जेतै, ब्रह्मो जी के नष्ट हेबऽ पड़तनि, तऽ हमरा अहाँ केना नष्ट हेबै? क्षितिजल पावक गगन समीरा, पंच रचित अति अधम शरीरा। ई शरीर एहि धरती पर प्राप्त भेलै, एहि धरती पर छोड़ि के जाय पड़त। लेकिन नयनम छिन्दन्ति शस्त्राणि नयनम दहति पावकः, न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः। एहि शरीर के भीतर जे सूक्ष्म रूप आत्मा अजो नित्यः शाश्वतोयम पुराणो न हन्यते। हन्य माने शरीर है। गीता में भगवान कहै छथिन, ई शरीर नष्ट भऽ जाइ छै लेकिन आत्मा अजर अमर छै। नहि केओ जरा सकैए, नहि केओ काटि सकैए, नहि केओ पानिसँ ओकरा भिजा सकैए, नहि हवासँ ओकरा सुखायल जा सकैए, कियाकि ओ ईश्वर अंश जीव अविनाशी चेतन अमल सहज सुखराशि। अगर हम मरि जैतियै तऽ हमरा आगे बरखी किया होइतै, हमरा आगे एकोदिष्ट किया होइतै? 40-45 वर्ष तक लोग देखै छियै बेटा सब ठने रहै छथिन, किया? अगर मरि जैतियै जवार नहि होइतै, उपनयन में बाबा के नाम लऽ कऽ गीत नहि होइतै। एकर अर्थ छै जे जाहि चीज के अमरत्व प्राप्त छै ओ आत्मा छै। वास्तविक प्रेम व्यक्ति के ओहि आत्मे से छै। पति से प्रेम नहि रहै छै लोक, ओकरा आत्मा प्राण से प्रेम रहै छै। प्राण छूटि गेला पर पति के लोक लोक जाइ छथिन श्मशान के लेल, रोकि राखि सकैए केओ? तैं हमर अहाँके मौत नहि हैत, ई हमेशा सिद्धांत बना कऽ राखी। मौत एहि शरीर के हेतै, हम तऽ रहबे करबै। यदि भगवान छथिन, आत्मो के रहऽ पड़तै। आत्मा और परमात्मा के कखनो विनाश नहि होइ छै। तैं अपना आपके आत्म स्वरूप बुझबाक चाही, शरीर रूप नहि। शरीर तऽ एक न एक दिन समाप्त। ओहिमे पुरनका शरीर किया लोक राखत? नवका शरीर फेर से नया शरीर भेटते भाई, पुरनका शरीर जर्जर शरीर के राखत? तऽ भगवान ओ लऽ लै छथिन आ नवका शरीर जे मोन होइ छनि तऽ दऽ दै छथिन। पुरनका कपड़ा फाटि गेल, नवका कपड़ा लिअ। बस तहिना ई शरीर जखन पुरान होइ छै तऽ आत्मा एकरा छोड़ि दै छथिन, नया शरीरके खोज करै छथि। ठीक तहिना परीक्षित जी महाराज परम पद के प्राप्ति केलथि। आगू सूत जी महाराज सौनक जी के संपूर्ण भागवत के जे निचोड़ छै ओ सुना रहल छथिन। भागवत के निचोड़ की छी? नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम, प्रणामो सर्व प्रणामो दुख शमन, तम नमामि हरिम परम। या निचोड़ छी भगवान के नाम कीर्तन, भागवत के निचोड़ छी। भागवत सुनला के फल की छी? तऽ जीवन में जे दुर्गुण है तकरा निकालि दियौ, सद्गुण के प्रवेश करा लिअ। जेना पांडव में गुण रहनि, सुदामा जी में गुण रहनि, द्रौपदी में गुण रहनि, अभिमन्यु परीक्षित में गुण रहनि, सुखदेव जी व्यास जी में गुण रहनि, ओकरा ग्रहण करे के प्रयास करू। शरीर में गंदा रहे तकरा हम अहाँ की करै छियै? रखने रहै छियै कि झाड़ै छियै? घर में कतौ कचरा रहो तकरा लोक देखै छियै झाड़ि फेंक पोछि कऽ फेंक दै छै बाहर। ओहि माइंडमे जे कचरा जमा छै तकरा ओवरलोड कऽ के रखबै कि ओकरो बाहर करबै? जखन ई माइंड क्लीन एंड क्लीन हेतै तखने समाजो क्लीन एंड क्लीन हेतै। अपन मनके पवित्र बना लिअ। निश्चय करू जे जीवनमे सद्गुण हमरामे आवे और हमर दुर्गुण बाहर भऽ जाय। इएह छियै भागवतके निचोड़। ई नहि जे बस सुनि लेलहुँ, काल्हिसँ पुनर्मुस्को भव, फेर ओहिना के ओहिना, तखन कल्याण होइवला नहि। निश्चय करय पड़त। खड़त खड़त अभ्यास दे जड़मति होत सुजान। धीरे धीरे करबे, धीरे धीरे रे मना धीरे से सब होय। एहि बेर एकटा अवगुण, अगिला साल दोसर अवगुण, फिर तेसर अवगुण, एहि तरह धीरे धीरे। माली सींचे 100 घड़ा ऋतु आवे फल हो। अंत में सूत जी महाराज सौनक जी के यह उपदेश केलखिन जे नाम कीर्तन से, गुरु गोविंद से, माता पिता से, भगवान से संबंध बना के रखते हुनकर जीवन में कहियो नहीं अपजश हेतनि, नहीं हानि हेतनि। और हिनका छोड़ देबनि तो जीवन में सदैव भटकती रह। गुरु गोविंद माता पिता ई सदैव जीवन में जरूरी छै। गुरु अहाँके शास्त्र सिखेता, भगवान अहाँके परम पद देते, माता पिता गुरु गोविंद तक पहुँचेता। यहाँ तक काज छै जगत। तैं सबके प्रेम आदर करैत सब गोटे अपन अपन हाथ जोड़ लिअ। आइ अंतिम दिन के बेला छियै। अंतिम श्लोक भागवत के हमरा संगे सब गोटे पाठ करू। एकोटा श्लोक के पाठ कयलासँ राजसूय अश्वमेध यज्ञ करोड़ों यज्ञक पुण्य प्राप्त भऽ जाइ छै। एकोटा श्लोक यदि एहि मुँहसँ प्रकट भऽ गेल। नाम संकीर्तनम यस्य, नाम संकीर्तनम यस्य, सर्व पाप प्रणाशनम, सर्व पाप प्रणाशनम, प्रणामो दुख शमनः, प्रणामो दुख शमनः, तम नमामि हरिं परम, तम नमामि हरिं परम। राधे कृष्ण राधे कृष्ण, राधे कृष्ण राधे कृष्ण, कृष्ण कृष्ण राधे राधे, कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, राधे श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे, श्याम श्याम राधे राधे। जय जय श्री राधे श्याम, जय जय श्री राधे श्याम। नाम महाराज की जय। जय हो। एहि 7 दिन पर्यंत अहाँ सबके बहुत कष्ट भेल। जजमान परिवार के बहुत प्रेम स्नेह के प्रतिफल छियै, बहुत भक्ति भाव श्रद्धा से ई केलथि हँ। हिनका सब गोटे आशीर्वाद कनी ताली बजा के दियौ जजमान परिवार के। एहिना समाज के लेल ई ज्ञान के जे अनुष्ठान छै तकरा करैत रहैत समेत सदैव भगवान हिनका परिवार के खुशहाल बनेने रहथिन। 7 दिन में जे कोनो कष्ट पहुंचल हुए हमरा सबके माध्यम से क्षमा करबै सब गोटे, कियाकि बाणिए छियै। धिया पुता के जखन बानर के पकड़ा देलकै अहाँके तलवार, एकटा राजा अंगरक्षक एक दिन राजा के नाके काटि देलकै, तो वएह बात छै। तऽ चंचल शरीर छै, बहुत अपराधी छै, अपराध के क्षमा करबै सब गोटे जे जतऽ कतौ गलती भेल ते। हरि अनंत हरि कथा अनंता, अनंत काल तक बैसल रहब तऽ ई कथा पूर्ण नहि भऽ सकैया। भगवान के चरित्र छियनि, सब गोटे हृदय में धारण करब और सब गोटे बड़ा प्रेम भाव से कीर्तन करैत आरती में प्रवेश करै छी। और ओहिके बाद आइ सुंदर एकटा झांकी सेहो छथिन आयल, भगवान के झांकी के दर्शन सब गोटे करब। झांकी वृंदावन से अबथिन अहाँके, सुरेश रहनि हिनकर इच्छा, लेकिन प्रयागराज में जखन ओ हुरदंग भेलै 29 तारीख के, बहुत ट्रेन कैंसिल भऽ गेलै, तो वृंदावन से 2-3 दिन एलखिन अहाँके ट्रेन पकड़ैके लेल, लेकिन ट्रेन कैंसिल भऽ जाय। ओते बाद जे भीड़ रहै तऽ हुनका मोटा चोटा बेसी रहै छै, नहि आयल भेलै। तऽ दरभंगे के छियै समीर भैया छथि, बड़ा सुंदर जुगल जोड़ी दुनू पति पत्नी मिल के से भगवान के बड़ा सुंदर झांकी निकालै छथिन। हुनको सरस्वती पूजा लऽ कऽ बड्ड व्यस्तता रहनि, हमहूँ माइंड देने रहियै ओहि पर मे, कियाकि गिरहतनी सबके मोन लटकल रहै, तऽ कनि होइते कनि तऽ कनि बढ़िआँ छलै, तऽ मान तऽ सबक राखऽ पड़ै छै। हमहूँ ओहि दिनसँ बहुत प्रयास केलियै। तऽ सरस्वती पूजा लऽ कऽ बड्ड व्यस्तता रहै छै, बड्ड कार्यक्रम होइ छै चारू तरफ, लेकिन आइ हुनका समय बचलनि तऽ कहलनि आइ हम अहाँके समय देब। तऽ हुनको झाँकीके दर्शन सब गोटे कऽ लेब। तऽ कनि एक बेर उठि जाउ आ कनि पाछू भऽ जाइयौ सब गोटे, कनि उठि कऽ पाछू हेबै अहाँ सब नहि, हिनका सब, कियाकि पाछू जगह छै, कनि कनि एक रति पाछू भऽ आगू में कनि जगह बना दियौ। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। नटवर नागर नंदा, नटवर नागर नंदा, भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा, भजो रे मन गोविंदा। श्याम सुंदर मुख चंदा, भजो रे मन गोविंदा। श्याम पुरुषो वर्ग में भजो रे मन कनि कनि के सब गोटे। गोविंदा। तू ही नटवर तू ही नागर, तू ही नटवर तू ही नागर, तू ही बाल मुकुंदा। जय हो बाल मुकुंदा। भजो रे मन गोविंदा, तू ही बाल मुकुंदा। सब गोटे कनि कनि अपना जगह पर बैसलो बैसलो घुसै के पाछू पाछू। नटवर नागर नंदा, भजो रे मन गोविंदा। ध्रुव तारे प्रहलाद उबारे, ध्रुव तारे प्रभु लाख उबारे, ध्रुव तारे प्रहलाद उबारे, ध्रुव तारे प्रहलाद उबारे। नरसिंह रूप सम रूप धरंदा। भजो रे मन। यानी प्रेम से हाथ ऊपर करो। अंतिम बेर। नागर नंदा भजो रे मन गोविंदा। वृंदावन का राजा होकर, वृंदावन वृंदावन का राजा होकर, राजा होकर, राजा हो होकर, राजा होकर, राजा होकर, वृंदावन का ओ वृंदावन का राजा होकर, वृंदावन का राजा होकर, छाछ पे नाचे मुकुंदा। जय हो, नाच पे नाचे मुकुंदा। भजो रे मन गोविंदा, नटवर नागर नंदा। भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा। भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। श्याम सुंदर मुख चंदा। भजो रे मन गोविंदा। श्याम सुंदर चंदा भजो रे मन गोविंदा। श्याम सुंदर मुख चंदा। भजो रे मन गोविंदा। श्याम सुंदर मुख चंदा भजो रे मन गोविंदा। सब देवन में कृष्ण जी बड़े हैं। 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 जो तारो बिच चंदा। जय हो, जो तारो बिच चंदा। जो तारो बिच चंदा। भजो रे मन गोविंदा। जो तारो बिच चंदा भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा। सब सखियन में राधा जी बड़ी है। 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 राधा जी बड़ी है, श्री राधा जी बड़ी, राधा जी बड़ी है, श्री राधा राधा जी बड़ी है। सब सखियन में राधा जी बड़ी है। सब सखियन में राधा जी बड़ी है। जो नदियों बिच गंगा। जय हो, जो नदियों बिच गंगा मन गोविंदा। जो नदियों बिच गंगा। भजो रे मन गोविंदा। जो नदियों बिच गंगा। भजो अगर नहीं डरे तो बात। गोविंदा। नटवर नागर नंदा। भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नहीं, वो प्रेम से हाथ ऊपर करो। गोविंदा। नटवर नागर नंदा। भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। श्याम सुंदर मुख चंदा। भजो रे मन गोविंदा। श्याम सुंदर मुख चंदा भजो रे मन गोविंदा। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। जय राधे राधे। राधे। राधे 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 राधे। कनी प्रेम से पाछू पाछू कहियो। राधे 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 श्याम मिला दे राधे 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 वृंदावन में राधे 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 मथुरा जी में राधे राधे गोवर्धन में राधे राधे श्याम कुंड पे राधे राधे रुद्र कुंड पे राधे राधे राधा कुंड पे राधे राधे कुसुम सरोवर राधे राधे गोवर्धन में राधे राधे कुंज गली में राधे राधे कुंज गली में राधे राधे गोमान गली में राधे राधे मान गली में राधे राधे सेवा कुंज में राधे राधे निधि वन में राधे राधे मिथिला कुंज में राधे राधे वृंदावन में राधे राधे नंदगांव में राधे राधे गोकुल ग्राम में राधे राधे जय राधे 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 राधे। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। श्याम सुंदर मुख चंदा भजो रे मन गोविंदा। श्याम सुंदर मुख चंदा भजो रे मन गोविंदा। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। आज के आनंद की जय हो। जय जय श्री राम। एहि दिव्य युगल सरकार के लेल सब गोटे कनी झमटगर ताली बजा के कनी स्वागत करियौन हिनकर। आरती कहियो। बेरा बेरी चढ़ा मंच पर में। हाँ, अरे दो गोटे आबि कऽ उतरि जेथिन, आराम आराम से मंच के कनि मजबूती के देखैत। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। भगवान की है आरती, पापियों को पाप से है तार। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला, नव ज्योति जगाने वाला। हरि नाम यही हरि धाम ये जग मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला है, हरि दर्श कराने वाला, हरि दर्श कराने वाला। ये सुख करनी ये दुख हरनी, ये सुख करनी ये दुख हरनी, श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की है आरती। राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे। हरि बोल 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 हरि हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। ये मधुर बोल भव भंग को सन्मार्ग दिखाने वाला है, बिगड़ी को बनाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही घन श्याम यही, श्री राम यही घन श्याम यही, ये प्रभु महिमा की आरती, पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम श्याम राधे। आरती एकटा और कहियो। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं, हे गिरधर तेरी आरती गाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको रिझाऊं, तुमको रिझाऊं प्यारे तुझको मनाऊं, हे गिरधर तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं। शीश मुकुट तेरे शीश पे सोहे, प्यारी बंसी मुनि मन मोहे, प्यारी सब मंच पर नहीं अभी हो। बंसी मुनि मन मोहे, देख छवि बने हारी मैं जाऊं, देख बांके बिहारी तेरी आरती गाऊं, चरणों से निकली है गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी, उन चरणों में मैं शीश झुकाऊं, उन चरणों में मैं शीश झुकाऊं, बांके बिहारी आरती गाऊं, दास दास के नाथ आप हो, सुख दुख जीवन साथ आप हो, दास दास के नाथ आप हो, सुख दुख जीवन साथ आप हो, उन चरणों के बलि बलि जाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं, हे गिरधर तेरी आरती गाऊं, हे गिरधर तेरी आरती गाऊं। राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम श्याम, राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम श्याम श्याम। श्री गुरुदेव भगवान की जय। सब गोटे आरती लऽ लिअ, प्रसाद सेहो लऽ लेब सब।